नमस्कार करै छी सब गोटाके। हम अमरनाथ झा, वैदेही फाउंडेशनके चेयरमैन संस्थापक। अहाँ सबके आइ माता सीताके प्राकट्योत्सवके शुभकामना दै छी, बधाई दै छी। और हमरा सबके समक्ष अहाँ सब आइ वर्किंग डेमे पूर्ण कार्य दिवस रहैत आ दोसर जे छलै से एखन चुनावी माहौल छलैए, तैयारी तकमे कते रास व्यवधान सब होइत रहलैए और चुनाव काल्हि खतम भेलैए आ तकर बाद तुरन्त अगिला दिनके ई कार्यक्रम छै। कार्यक्रम सांकेतिक छै, आइडिया ई छै जे जेना रामनवमी देश आ दुनिया मनाबै छै आ 9 दिनका त्यौहार होइ छै ओहि लेल, आ जाहि सीताके वजहसँ कारणसँ राम मर्यादा पुरुषोत्तम बनला, ओहि सीताके जन्म कहिया भेलै ताहि बारेमे हमर मैथिलो लोक बहुत नहि बुझै छथिन। तऽ एहि सबके ध्यानमे राखैत हमसब एकटा वैदेही जे ऑर्गेनाइजेशन पिछला 4 साल पहिले जे बनाओल गेल, ओकर इएह उद्देश्य रहै जे जेना हमसब कहै छियै एखनका जे बहुत महत्वाकांक्षी योजना छै सरकारके, बेटी बचाओ बेटी पढ़ाओ, सेव द गर्ल चाइल्ड, स्त्री सशक्तिकरण, तऽ हम जहन एहि सबटा चीजके देखै छियै तऽ हमरा एकेटा चेहरा सामनेमे अबैए उदाहरण स्वरूप, ओ अबैए सीता जीके। अहाँ बेटी बचाओके मानियौ, सेव द गर्ल चाइल्ड कहियौ, बेटी पढ़ाओ कहियौ, स्त्री सशक्तिकरण कहियौ, सबटा एग्जाम्पलमे ओ फिट होइ छथिन। आ सीताजीके जमीनसँ निकालल गेल छै, भूमिजा छलखिन हेँ, सब गोटा बुझै छी, सब कहैवला बात नहि छै, मतलब कहैके कहि कऽ अहाँके बुझायब से नहि छै जरूरत आवश्यकता। तकर बाद ओ पढ़ल लिखल रहथिन ओहि जमानामे, आ स्त्री सशक्तिकरणके बात करै छियै तऽ हुनका ओहि टाइम परमे, ओहि समयमे, त्रेता युगमे हुनका स्वयंवरके अधिकार रहै, हुनका ई अधिकार देल गेल छलनि हेँ। रोज जखन निपै छलखिन हेँ तऽ ओहि धनुषके ओ हिला डुला दै छलखिन हेँ, जकरा हजारो देशके राजा ओकरा छू नहि, मतलब हिला नहि सकलै, ओकरा रोज इम्हर आम्हर करै छलखिन हेँ ओ। तैँ जनक जी कहलखिन जे भाइ जखन एहि धनुषके सीताजी एतेक बलशाली छथिन, ओकरा रोज हिला डुला कऽ ओ नीप रहल छथिन अपन ओ पूजावला घरमे, तऽ हिनकर वरो ओहने हेबाक चाही। आ तकर बाद ओ स्वयंवर भेलै, सब बुझै छै जे हजारो राजा ओकरा नहि हिला सकलखिन, ताहि धनुषके सीताजी रोज ओकरा इम्हर आम्हर करै छलखिन हेँ। तऽ बलशाली सेहो छलखिन हेँ, सशक्तिकरणके सेहो ओहि टाइममे स्वयंवरके ओहि टाइममे देल गेल छलै हुनका अधिकार। तऽ आइ जे योजना आइ चला रहल छथिन, आइ जे अभियान चलि रहल छै, ओहिमे मिथिला हमेशासँ आगू रहलैए आ मिथिला हमेशासँ ध्वज संवाहक रहलैए। कोनो चीज जे बादमे जे चीजके 2-4 युग बाद जे शुरू भेलैए, जेना त्रेता कतेक दिन पहिले भेल छलैए, आइ कलयुग छै, 2टा 3-3टा युग ओहि बीचमे बीत गेलै, तकर बाद जे योजनाके आइ चलायल जा रहल छै या अभियानके या लोक सोचि रहल छै, हमसब ओ सब चीज बहुत पहिले कऽ चुकल छियै। मिथिला हरेक चीजमे आगू छै, मिथिलाके परम्परा हर चीजमे आगू छै, मैथिली हर चीजमे आगू छथिन। तऽ लेकिन स्थिति एखन ई भऽ गेल छलै जे राम, वएह ओहि बात पर हम अबै छी जे रामनवमी देश दुनियाके मे त्यौहार जकाँ मनायल जाइ छै, लेकिन सीता नवमी ककरो बुझलो नहि छै। तऽ ई हमरे सबके कर्तव्य बनैए, मैथिल छी हम, हमर माय छथिन, बहिन छथिन, ओ जे छथिन ओ मिथिलाके छथिन, मैथिलीके मैथिल छथिन ओ, मैथिली छथिन ओ, तऽ ई हमरे सबके कर्तव्य बनैए। केओ केरलसँ आबिकऽ, केओ राजस्थानसँ आबिकऽ, केओ US मे ई नहि शुरू करतै। आ जखन हमसब एहि चीजके शुरू करबै तऽ जखन ई एकरो एहि परमे ध्यान जेतै जे सीता नवमियो कोनो चीज होइ छै, सीता नवमियो एकटा मार्क कयल जेतै ओहि तिथिके, तऽ वएह उद्देश्यसँ हमसब हम ई शुरू केने रही। आ एहि जखन शुरू केने रही तऽ 2015 मे ई कार्यक्रम गांधी स्मृति दर्शन समितिमे भेल रहै। ओकर गवाह हमरा सबके सामने बैसल छथि, सविता जी छथिन बैसल। पहिल जहियासँ पहिल कार्यक्रम भेल रहै ओ ओहि दिनमे छलखिन हेँ सविता जी, बहुत हुनकर आभार छनि। हुनका संगमे अमित आनंद जी छलखिन हेँ, ओहि दिनमे संग छलखिन हेँ। ओहि कार्यक्रममे प्रभात जी सेहो पहुँचल छलाह हेँ और प्रभात जी ओहिठामसँ हुनका मोनमे ई एलनि जे सीता परमे बहुत स्कोप छै, बहुत काज कयल जा सकै छै आर सीता सर्किट बनायल जा सकै छै, राम सर्किट जहन भऽ रहल छै। तऽ तकर बाद आइ आजुका दिनमे ओहि मुद्दाके लऽ कऽ ओ बहुत आगू बढ़लखिन। आ हमसब अगिला बेर जे ओकर जे 2015 के बाद जे कार्यक्रम भेलै ताहिमे हमसब एहिठामसँ यात्रा के लिए जन जागरण, वैदेही एहिठामसँ जन जागरण यात्रा के लिए, यात्रा राजधानीसँ संस्कारधानी तक। हमसब हुनकर जे जन्मस्थान छै पुनौरा धाम, तकरा कहलियै संस्कारधानी। तऽ संस्कारधानी तकके यात्रा दिल्लीसँ केलियै, जाहिमे हमरा सङ्गमे किछु मित्र हमरा सब सङ्गे गेला। आर हमसब रास्तामे बहुत ठाम प्रेस कॉन्फ्रेंस करियै, स्कूल सबमे हमसब प्रेस कॉन्फ्रेंस केलियै। एकटा स्मारिका एखन अहाँ सबके सामनेमे आयत, ओहिमे सबटा चीजके वर्णन छै। आइ ओकरो लोकार्पण हेतै ओहि स्मारिकाके। ओ स्मारिका एक्चुअली 3 साल पुरान जे कार्यक्रम छै ओकरो ओकर ओहिपरमे काज भेल रहै, लेकिन संस्कृति मंत्रालय ओकरा कहलकै हम बहुत 2 भाषामे 3 भाषामे छापब, फेर ओकरा लटकेने रहलै। तऽ हमसब ओकरा अपने ऊपरमे एहिबेर ओकरा हमसब प्रकाशित कऽ रहल छी, अहाँ सबके सामनेमे कनी कालमे ओ आबिए जायत। तऽ हमसब ओ यात्रा केलियै, आ यात्रा कऽ कऽ हमसब रास्तामे लोकसब आश्चर्यचकित होइ जे अच्छा सीता जी का जन्मदिन अच्छा कब होता है, वो कैसे होता है, हिंदी में लोकसब पूछे, हिंदी बेल्टमे पूरा। आर जखन हमसब एहिठामसँ यात्रा लऽ कऽ पुनौरा धाम गेलियै तऽ वएह रहै आइडिया जे एहि तिथिके सेहो मार्क करबाक छै, किया तऽ एहि तिथिके द्वारे, एहि सीताजीके द्वारे राम मर्यादा पुरुषोत्तम बनलखिन। आर इहो बुझल हैत जे राम मर्यादा पुरुषोत्तम केना बनलखिन, तऽ जखन सीता जखन डोलीमे बैसते नहि रहथिन, ओ कहलखिन, राम कहलखिन जे किया नहि बैस रहल छी अहाँ? तऽ कहलखिन जे हम नहि बैसब। की कारण? कहलखिन जे अहाँ तऽ राजा छी आ चलैत फिरैतमे एना विवाह कऽ लै छी अहाँ, हम तऽ मिथिलाके बेटी छी, अहाँ चलैत फिरैतमे एखन तऽ अहाँ विवाह करै लए आयलो नहि छलहुँ, एखन तऽ हुनका गुरु सङ्गे घुमि रहल छी, आ तीर्थाटन आ घूमैमे देशाटनेमे अहाँ एना विवाह कऽ लै छियै, तऽ अहाँके की भरोसा काल्हि भेने अहाँ एकटा आओर विवाह कऽ लेबै, आ राजा छी अहाँके पितोजी 3टा विवाह केने छथि, तऽ अहाँ आओर कऽ लेब, तऽ तहन तऽ हम नहि जायब एनामे। पहिले हमरासँ अहाँ वादा करू, प्रॉमिस करू, प्रतिज्ञा करू जे अहाँ आओर विवाह नहि करब। तक ओ वादा केलखिन हुनका जे ठीक छै हम नहि करब, आ हम एक विवाहवला जे छै ओ रहलखिन ओ बनिकऽ पूरा जीवन, आ ओकर बाद हुनका हुनकर आगुओ हुनकर वंशमे ओहिना चलैत रहलै। तऽ सीताके मर्यादा पुरुषोत्तम बनबै वाली, मतलब रामके मर्यादा पुरुषोत्तम बनबै वाली सीता छलखिन हेँ, आ सीता आइयो उपेक्षित छथिन। आ सीता उपेक्षित छथिन ताहि दुआरे शायद रामलला टेंटमे छथिन, इहो बात छै। अगर सीताजी पर मे ध्यान देथिन, पुनौरा धामके विकास कयल जेतै, हुनकर जन्म स्थान जे छै पुनौरा धाम, तऽ हमरा लगैत अछि जे रामोजी टेंटसँ निकलि कऽ बड़का अपन महल हुनको अयोध्यामे बनि जेतै। तऽ ई सन्देश देबाक छै, ई सन्देश जेबाक चाही जे ओ कते आवश्यक छै। आ हमसब नारी शक्तिके बात करै छियै, स्त्रीके सम्मानके बात करै छियै, तऽ सीता उपेक्षित कथी लए? सीताके किया नहि ध्यान करै छियै? सीता जे जीवन भरि जन्मसँ लऽ कऽ जे प्रकट भेलखिन आ अन्तिम जहिया ओ माटिमे फेर भूमिमे चलि गेलखिन तहिया तक कष्टेमे रहलखिन, कोनो नहि हुनका कोनो सुख नहि हुनका भेटलै। धोबीके बात पर हुनका फेर पठा देल गेलै जंगल, तकर बादो लव कुशके जन्म भेलनि, लवके, तऽ फेर लव कुशोके अपना लेलखिन आ फेरो ओ भूमिमे चलि गेलखिन ओ। तऽ एतेक कष्ट केलखिन ओ, हुनका कते मतलब अग्नि परीक्षा देबऽ पड़लै, हुनका 2-2 बेर अग्नि परीक्षा देबऽ पड़लै। तऽ एहि सब चीजसँ बहुत रास हुनका कष्ट भेटलै जीवनमे। आओर एहि सब विषय परमे हमरा सबमे सामनेमे आइ जे अजुका जे मुख्य वक्ता छथिन श्री रविन्द्रनाथ ठाकुर जी, ओ लिविंग लीजेंड छथिन, आइ अहाँ सब हुनका जरूर सुनब। हम तऽ ई कहऽ चाहै छी जे आइके कार्यक्रम जे छै एकटा सिम्बॉलिक छै, एकटा सांकेतिक छै। हर घरमे सीताजीके स्थान होइ, ई हमरा सबके कर्तव्य अछि, आ ताहि सबके उद्देश्यसँ हमसब ई शुरू केलहुँ हेँ। ई उद्देश्य वएह अछि जे एहि तिथिके सेहो मार्क करबाक छै। रामनवमी भले 9 दिनके होइ, बहुत बढ़िआँ छै, हमरा ओहिसँ कोनो दिक्कत नहि अछि, हमसब मनाबै छी, बहुत खुश होइ छी, मर्यादा पुरुषोत्तमके जीवनसँ हमसब बहुत प्रेरणा लै छी, लेकिन हमरा सबके सीतोके ओ स्थान देबाक बहुत जरूरी छै, आ ओ स्थान भेटनाइ जरूरी छै। ओहिके लेल हमसब ई आन्दोलन रूपमे ई कऽ रहल छी आ ई करैत रहब, आ अहाँ सबके सहयोग हमरा भेटैत रहैत अछि। आइके कार्यक्रममे हमही सञ्चालन करब, आओर आइके जे कार्यक्रम छै से तीन सत्रमे छै। पहिल सत्रमे उद्घाटन सत्र आ ओकर सङ्गमे संगोष्ठी हेतै, आ ओहि संगोष्ठीमे हमरा सबके बीचमे 5टा वक्ता छथि, जाहिमे हमरा सबके बीचमे सर्वश्री रविन्द्रनाथ ठाकुर जी छथिन, ओकर बाद श्रीमती अन्नपूर्णा झा जी अजुका जे कार्यक्रम छै ओकर अध्यक्षता करती, श्री उमेश झा जी रामानुजन कॉलेजमे एसोसिएट प्रोफेसर छथि हमरा सबके सामनेमे, श्रीमती सविता झा खान जे शुरूसँ रहली एहि प्रोग्रामके हमेशासँ हिस्सेदार रहली, एकरा आगू बढ़ाबैमे हमेशा सहयोग केली, ओहो हमरा सबके बीचमे छथि, ओहो एकटा वक्ता रहती है। आर श्रीमती भावना नवीन जी, भावना नवीन जी श्रीमती शेफालिका वर्मा जीके पुत्री छथिन, सही हम कहि रहल छी, हुनकर पुत्री छथिन। आर हुनकर पुत्रीके परिचय ओ अलग परिचय छै, एहि दुआरे परिचय देलहुँ जे ओ नहि पहुँच सकलखिन आइ, तऽ हुनकर सीता स्वरूपा एकटा भावना जी हमरा सबके समक्षमे छथिन, लेकिन हिनकर अपना एकटा अलग पहचान छै, अलग परिचय छै हिनकर, ओ परिचय अहाँ सबके भेटबे करतै। तऽ ई एकटा जे छै ई उद्घाटन सत्रके संग संग हमसब ई संगोष्ठी करब। तकर बाद हमसब सीता समाहित आ सीता सम्बन्धित सोहर गीत कविता ई सब हेतै आ तकर बाद सांस्कृतिक कार्यक्रम हेतै। ओहिके लेल हमरा सबके सामनेमे सुषमा जी आयल छथिन पटना दरभंगासँ, आर सोनी चौधरी जी छथिन, दिलीप मधुबनिया जी छथिन, एकटा कल्याणी झा जी छथिन। ई सब गोटा मिलकर अहाँ सबके बीचमे सांस्कृतिक कार्यक्रम प्रस्तुत करती। आ ओकर बाद एकटा कार्यक्रम, ओहि कार्यक्रमके एकटा और बहुत इम्पोर्टेंट हिस्सा छै एहि कार्यक्रमके, ओ छै मैथिल पारम्परिक भोज। जेना हमसब गाममे जे भोज खाइ छी हमसब, वएह वाला भोजके जे आइटम सब सबटा छै ओ सब हमसब एहिठाम बनाबैके इंतजाम करै छी आर ओ भोजनके हमसब भोजन हमसब परोसै छी, प्रस्तुत करै छी अपना सबके जे आयल रहै छथिन। ओ भात, राहरिक दालि, घी, पापड़, आमक चटनी, साग, भाटा अदौरी, डालना, बड़ी, सकरौरी, दही, वएह वाला जे गामवला जे छै वएह फील आबै जे हमसब अपन गाममे कोनो कार्यक्रममे बैसल छी, सीता समाहित जे मैथिली छथिन ओहिमे ओहि बीचमे छी हमसब, तऽ ओकर ओकर जे छै एकटा आनन्द जे छै से ओहो एकटा कार्यक्रमके एकटा स्पेशलिटी छै, तऽ ओकरो अहाँसब आनन्द लेब। संख्या कनि कम अइ, लेकिन हमरा संख्या कहियो डिटर नहि करैत अछि, किया तऽ जतेक गोटा एहिठाम बैसल छथिन ओ सब अपने आपमे एक एक लाखके बराबर छथिन, एक एकटा इंस्टीट्यूशन छथिन। तऽ हम तैयो तथापि बहुत बढ़िआँ संख्या एहि वर्किंग डे में, दुपहरियामे आ इलेक्शनके बादवलामे हमरा सबके तैयारियोमे बहुत परेशानी भेल। अहाँ सब कनि एहि सब चीजके कोनो अगर देखने हेबै कनि डिले भऽ गेलैए या कोनो चीजमे कमी हेतै तऽ हम हाथ जोड़िकऽ क्षमा माँगै छी। आर अगर नीक लागै कोनो चीज तऽ हम अपन पूरा टीमके ओकर श्रेय देबऽ चाहबै। ओहि टीममे हमरा सङ्गे सुमन मिश्र जी छथिन जे हमर टीममे छथिन, सुनीत ठाकुर जी छथि, और हमर राहुल झा छथि और केशव झा छथि। ई सब सब गोटा मिलकऽ ई सब तैयारी करै गेला है हमरा संगमे। अहाँ सबके बहुत बहुत स्वागत अछि। हम स्वागत करै छी एहिठाम रविन्द्र बाबूके, रविन्द्रनाथ ठाकुर जीके। ओ जाइ लए छलखिन हेँ, ओ 12 तारीखके हुनकर टिकट छलै, लेकिन ओ रुकि गेलखिन। हुनका हम रिक्वेस्ट केलियनि, कहलियनि बाबा अहाँ अगर एहिठाम रहबै तऽ एहि कार्यक्रमके पूरा गरिमा एकदम बढ़ि जेतै आ अहाँ संजोगसँ छियै आ 12 तारीखके जाइ लए छलखिन हेँ, तऽ ओ हुनकर टिकट 2 दिन आगूके करा कऽ हुनका रोकि लेल गेलियनि। 80 वर्षके छथिन आर आइ हमरा बहुत प्रसन्नता भऽ रहल अइ जे ओ हमर बात मानिकऽ एहिठाम रहि गेला। आ हँ, हमरा सामने मनीष बौआ भाइ छथि जे हमरा ई कहला जे शायद बाबाके बाबा सबसँ नीक एहिके लेल जे वक्ता रहता, मुख्य वक्ता, ओहि लए बाबासँ सम्पर्क करी। मनीष भाइ अहीं हमरा बहुत मतलब जहियासँ जहिया हम घोषणा एहि कार्यक्रमके घोषणा केलियै तऽ हमरा मनीष हमरा मैसेज कऽ कऽ कहला जे अगर बाबा अगर गछि लेता तऽ बहुत नीक रहत। बाबा अहाँ गछलियै, अहाँके हम बहुत बारम्बार प्रणाम करै छी। अन्नपूर्णा जी आइके अध्यक्षता करथिन। हम आब कार्यक्रमके आगू बढ़ाबै छी। अहाँ सब जतेक गोटा एहिठाम उपस्थित भऽ गेल छी सबके स्वागत करैत हम अतिथि लोकनिके कहबनि जे आबिकऽ मंच पर लैंप लाइटिंग करथिन, दीप प्रज्वलन आ संगहि सीता जी के जे प्रतिमा छै ओहिठाम राखल ओहि पर में पुष्पांजलि करथिन। सबसे पहिले हम दीप प्रज्वलन काल में अगर जूता या चप्पल निकल जाए तो बढ़िया रहे छै, ठीक रहत, ध्यान राखल जाए। दीप प्रज्वलन के संगे ही जखन पुष्पांजलि के पश्चात हम गेस्ट सबके निवेदन करबनि अपन स्थान ले के लेल मंच पर श्री रविन्द्रनाथ ठाकुर जी, श्रीमती अन्नपूर्णा झा जी, श्री उमेश झा जी, श्रीमती सविता झा खान जी और भावना नवीन जी। अपने सब दीप प्रज्वलन के पश्चात माता जानकी के ऊपर पुष्पांजलि करैत ओकर बाद मंच पर अपन स्थान ग्रहण करी से आग्रह। मैडम। हाँ हाँ कनी एक गोटा ओहि कात अगर चलि जेबै तऽ बढ़िआँ रहतै। रविन्द्र रविन्द्र सरके सेंटरमे बैसबाक चाही। अहाँ सबके बहुत बहुत स्वागत पुनः। आर आगू बढ़ै छी, हम मंच पर बजेबनि सोनी चौधरी जी के, आभा झा जी के, सोनी नीलू झा के और कल्पना दीदी के आबथिन गोसाउनी गीत प्रस्तुत करथिन। आ संगमे निवेदिता जी अहूँ आबि जाउ, विभा जी आबि जाउ। उपस्थित जतेक श्रोतागण छी सबके प्रणाम और माँ जानकी के सतत नमन करै छी। आओ सुनल जाओ भैरवी गीत। जय जय भैरवी असुर भयावनी, जय जय भैरवी असुर भयावनी, पशुपति भामिनी माया, जय जय भैरवी असुर भयावनी, जय जय भैरवी असुर भयावनी, पशुपति भामिनी माया, सहज सुमति बर दिया हे गोसानी, सहज सुमति बर दिया हे गोसानी, अनुगत गत तुव पाया, जय जय भैरवी असुर भयानी। वासर रैन सवासन शोभित, वासर रैन वासर रैन सवासन शोभित, चरण चंद्र मणि चूड़ा, चरण चंद्र मणि चूड़ा, कतौक दैत्य मारी मुँह में लैली, कतौक दैत्य मारी मुँह में लैली, कतौक श्रीमती सोनी चौधरी जी, श्रीमती आभा झा जी, श्रीमती सोनी नीलू झा जी, श्रीमती कल्पना झा जी, कल्याणी झा जी। अब हम सोनी नीलू जी के कहबनि एक बेर और मंच पर अबै ला। सीता सोहर एकटा तैयार केने छथिन, अहाँ जी आउ। एखन हमरा सबके सामने में सीता सोहर एक गोसाउनी गीत के बाद हम सब हुनकासँ सीता सोहर सुनब सोनी नीलू जीसँ, और ओकर बाद कनि स्वागत के क्रम में हम सब आगू बढ़ब। जे अतिथि सब हमरा सबके मंचासीन भेलखिन हँ हुनकर हमसब स्वागत करब आ फेर हुनकर उद्बोधन हमसब सुनब। एहि बीच हमरा सबके सामने में औरो बहुत गण्यमान्य लोक सब बैसल छथि, आबि गेला है। हम देख रहल छियनि हमर सबके गार्जियन श्री कामेश्वर चौधरी जी के, वरिष्ठ रेलवे अधिकारी, रिटायर्ड भेलाके बादो एखनो ओतबे लोकप्रिय छथिन और मिथिला मैथिली के हरेक कार्यक्रम में हुनकर उपस्थिति रहै छनि। सर बहुत बहुत स्वागत है अहाँके। हमरा सबके बीच में डॉक्टर निशांक ठाकुर अपन चारिटा मित्र अपन हॉस्पिटल के एलखिन हँ, उनको बहुत बहुत स्वागत है सर, अहाँके बहुत स्वागत है सर। और बीरबल झा जी के हम देख रहल छियनि, विनोद बाबूके देखै छियनि। फेर हम बेर बेरमे सब गोटाके स्वागत करैत रहब। एखन हमसब एकटा सीता सोहर सोनी श्रीमती सोनी नीलू झा जी सर, सोनी जी। सब गोटाके हमर कोल जोड़ के प्रणाम। अगर किछु त्रुटि हुए तो माफ करब से आग्रह। एकटा कोशिश केलहुँ हँ छंद पढ़ के सीता सोहर लिखके। धन धन भाग्य विदेह की धन्य सुनैना रानी रे, धन धन्य भाग्य विदेह की धन्य सुनैना रानी रे। ललनर सिया धिया ललनी जन्म की चहु दिस मंगल रे। ललनर सिया धिया ललनी जन्म की चहु दिस मंगल रे। प्यासल पृथ्वी आकाश प्यासल प्यासल पोखरी धार है, प्यासल पृथ्वी आकाश प्यासल प्यासल पोखरी धार है। प्यासल प्रकृति प्यासल कृति प्यासल छल सब जीव है, प्यासल छल सब जीव है। प्रलय छल चहु और सखी है मचल हाहाकार है। संग बड़द के हाथ पैना जनक बनला हरबाह है, जनक बनला हरबाह है। चलहु सखी है नगर अयोध्या। छंद चास कैल निवास सखी है बरसल बरखा बिहार है। चास कलन निवास सखी है बरसल बरखा बिहार है। जन्म सिया के मन आनंदित पसरल अमृत धार है, पसरल अमृत धार है। चलहु सखी है नगर जनकपुर छुआ बजान की पर है। पापी दरस सन जन्म सुधारब, वैदेही लेली अवतार हे, वैदेही लेली अवतार हे, वैदेही लेली अवतार हे। धन धन भाग विदेह के धन्य सुन नारायणी रे, ललन सिया धिया लेलनी जन्म की चहु दिस मांगल रे, ललन सिया धिया ललनी जन्म की चहु दिस मांगल रे। प्रणाम, माफ करब। बहुत बहुत धन्यवाद अहाँके प्रयासके लेल, हिनकर प्रयासके लेल जोरदार थोपड़ी। बहुत बढ़िआँ, कोनो माफ करैके कोनो बाते नहि, प्रश्ने नहि छै एहिठाम। अहाँ सबके एकटा आओर बात बता दी कि हमर ई आओर प्रयास रहैए जे मंच पर नहि एलखिन हँ, ओ तऽ बहुत बेर मंच पर आयल छथिन, एहनो एहनो लोक सबके मंच पर आनी, हुनका ताकि कऽ आनी। आ एहने क्रममे हम अहाँ सबके बीचमे जे एकटा छथि, सबसँ ओहि कॉर्नर धेने छथि उमेश झाजी, ओ एसोसिएट प्रोफेसर छथिन, बहुत लजाइत रहै, बहुत सभ्य सुशील आओर बहुत शालीन आदमी, आओर लजाइत रहै छथिन मंच पर जाइसँ। तऽ हम हुनका घीच कऽ अनलहुँ हँ जे अहाँके आइ एकटा वक्तव्य देबऽ पड़त, पूरा मैथिल समाज ओहिठाम रहतै, अहाँके देबऽ पड़त। आओर सर अहाँ हमर निवेदन स्वीकार केलहुँ, अहाँके बहुत बहुत आभार, धन्यवाद अहाँके। आब हम स्वागतके लेल बढ़ै छी। हम ऑडियंसमे सँ जे अहाँ सब बैसल छियै दर्शक लोक, हमर सबके जे सम्मानित लोकसब, हुनका सबसँ मे सँ हम एक एक बेरमे 2 गोटाके नाम लेबनि आ ओ एथिन, आ हमसब सम्मानके क्रममे एकटा पाग आ एकटा मोमेंटोसँ अतिथि सबके सम्मानित करबनि। तऽ सबसँ पहिले हम नाम लै छियनि, हम स्वागत जे कऽ रहल छी, हम आइके जे हमर मुख्य वक्ता छथिन श्री रविन्द्रनाथ ठाकुर जी, और हुनकर स्वागत करबाक लेल हम 2 गोटाके बजा रहल छी। श्री कामेश्वर चौधरी सर पाग पहिरा कऽ हुनका सम्मानित करथिन, और श्री निशांक ठाकुर जी, डॉक्टर निशांक ठाकुर जी हुनका मोमेंटो दऽ कऽ स्वागत करथिन। वो जोरदार थोपड़ी। हमरा सबके बीचमे जे एखन ठाढ़ भऽ रहल छथिन श्री रविन्द्रनाथ ठाकुर जी, ओ अपने आपमे एकटा लिविंग लीजेंड छथिन। एते काज केला सीता परमे सबसँ गहन आ विस्तृत शोध बाबाके छनि, आ ओ हमरा सबके समक्षमे एखन छथिन। आ सोचियौ ई जखन बजथिन आ ओहि वक्तव्यके जखन हमसब वीडियो बनेबै, ओ हमरा सबके लेल कते बड़का धरोहर रहतै। एखन पाग पहिरा कऽ हुनकर स्वागत कऽ रहल छथिन श्री कामेश्वर चौधरी जी, रेलवेके वरिष्ठ अधिकारी, आ कार्डियोलॉजिस्ट जे छथिन डॉक्टर निशांक ठाकुर जी, ओ हुनका मोमेंटो दऽ कऽ हुनकर स्वागत कऽ रहल छथिन। जोरदार थोपड़ी, बहुत स्वागत जी। हमरा सबके बीचमे आइ जे कार्यक्रमके अध्यक्षता कऽ रहल छथिन ओ श्री अन्नपूर्णा झा जी छथिन, UNI में रहल छथिन। एखन वर्तमान ओ सेंट्रल हॉल मैगजीन जे छै पार्लियामेंटके ओकर एडिटर छथिन, आर हमरा सबके बीचमे अयबाक लेल गछली उपस्थित छथि। हम हुनकर बहुत स्वागत करै छियनि, आओर हुनकर स्वागत करबाक लेल हम बीरबल झा जीके बजेबनि मंच पर, आ हुनका संगमे विनोद जी छथिन वकील एडवोकेट जी, हुनको हम बजेबनि। अहाँ मंच पर दुनू गोटा आउ और श्री अन्नपूर्णा जी के स्वागत करियौ। जोरदार थोपड़ी, थोपड़ी होइत रहबाक चाही, थोपड़ीसँ पॉजिटिव पागसँ सम्मानित करैत अन्नपूर्णा जी के। आर ई प्रतीक चिन्ह छै सीताजी के प्राकट्योत्सव के, एहि कार्यक्रम के याद रखबाक लेल। आ मैडम एकरा याद राखैत ताहिके लेल ई एकटा प्रतीक चिन्ह के रूपमे ई मोमेंटो जी। बहुत बहुत धन्यवाद श्री बीरबल बाबू और श्री विनोद जी। अब हम स्वागत के क्रम में स्वागत करेबनि श्रीमती सविता झा खान के। हुनकर स्वागत करबाक लेल हम बजेबनि श्री प्रकाश झा जीके, मैलोरंगके संस्थापक छथिन आर एखन जते अहाँ मैथिली नाटक एहिठाम दिल्लीमे देखै छियै एहि स्तर पर पहुँच गेलैए, ओहिके लेल प्रकाश जी जिम्मेवार छथि। हिनका लेल जोरदार थोपड़ी हेबाक चाही। आओर मैडम निवेदिता जीके सेहो बजेबनि, ओ मोमेंटो दऽ कऽ स्वागत करथिन पाग पहिरा कऽ। प्रकाश जी ईसब जे सम्मानित भऽ रहल छथिन ओ तऽ अपने आपमे छथिने रत्न, आ जे सम्मानित कऽ रहल छथिन ओहो महारत्न छथिन, दुनूटा। जहिना हमरा सबके बीचमे निवेदिता जी छथिन, निवेदिता जी हुनकर सम्मान कऽ रहल छथिन मोमेंटोसँ, माँ जानकीके प्रतीक चिन्ह मोमेंटो, आ माँ जानकीएके जानकीके प्रतीक चिन्हसँ भऽ रहल छै। ईसब सब गोटा सीता स्वरूपा छथिन हमरा सबके बीचमे। बहुत स्वागत है मैडम निवेदिता जी के लेल, प्रकाश जी के लेल और सविता मैडम के लेल जोरदार थोपड़ी। बहुत धन्यवाद। स्वागत के क्रम में आब हम स्वागत करबनि श्रीमती भावना नवीन जी के, और हिनकर स्वागत करबाक लेल हम कहबै हमर जे सुमन मिश्र जी छथि हमर संस्थासँ, ओ स्वागत करथिन, आ राहुल झा जी हुनका आबिकऽ स्वागत करथिन पाग पहिरा कऽ आर मोमेंटो दऽ कऽ। पाग सुमन जी पहिरेथिन। भावना नवीन जी के स्वागत श्री सुमन मिश्र जी द्वारा, और मोमेंटो जे प्रतीक चिन्ह छै ओहिसँ स्वागत श्री राहुल झा जी। राहुल झा जी एकटा व्यवसायी छथि, प्रॉपर्टी वाला हिनकर व्यवसाय छनि और वैदेहीके बहुत मदद करै छथिन, सहयोग करै छथिन। हमरा सबके बीचमे उमेश बाबू सर, अहाँके बहुत स्वागत अछि। आ उमेश जीके स्वागत करबाक लेल हम फेर दर्शकमे सँ बजेबनि हम बालाजी के। बालाजी आओ, और मनीष बौआ भाई। मनीष बौआ भाई सर, उमेश सर अहाँके बता दी, मनीष बौआ भाई जे छथि से बौआ भाई छथि, और बौआ भाई मने बौआ बौआ छथि हमर सबके, और बहुत बढ़िआँ एखन नवतुरियामे साहित्यकार छथि, बहुत कविता बहुत बढ़िआँ लिखै छथि। और बालाजी अहाँ सबके संगमे छथि, ई LIC के काज करै छथि। स्वागत करियौ श्री उमेश जीके। उमेश जी रामानुजन कॉलेजमे जे DU के कॉलेज छै ओहिमे एसोसिएट प्रोफेसर छथिन। हिनकर स्वागत करैत ब्रजमोहन जी और मनीष झा बौआ भाई। हमरा सबके बीचमे 5 गोट अतिथि छथिन, आ अहूँ सब जते गोटा बैसल छियै ओहो कोनो अतिथिसँ कम नहि छियै, और अहीं सबके बदौलत, अहीं सबके सहायतासँ, अहीं सबके कारण ई कोनो कार्यक्रम जे हमसब ठानै छियै ओकरा अहाँ सब पार लगा दै छियै। अहूँ सब जतबा मंच पर जते सम्मानित अतिथि छथिन ओतबे सम्मानित अहूँ सब छी। एक बेर अहूँ सबके लेल जोरदार थोपड़ी। आब हम कनि आगू बढ़ै छी स्वागत अब उद्बोधनके क्रममे। हमरा सबके ई जे स्वागतके उद्बोधन छै से दीपक झा जीके करबाक छलनि हेँ। ओ रास्तामे कतहु अटकि गेलखिन, निकलल रहथिन लेकिन ओ अटकि गेलखिन हेँ। लेकिन हमरा सबके बीचमे हमर एकटा बहुत कर्मठ आ जुझारू जे हमर अनुज अछि केशव, ओकरा बड़ा इच्छा छै जे हम दीपक भैयाके बदलामे हम स्वागत भाषण हम करी, तऽ अहाँ सब ओकर हौसला बढ़ेबै जोरदार थोपड़ी बढ़ाकऽ। हमर केशव अनुज हरफन मौला और हर चीज़मे हमेशा 24 घंटा तैयार अहाँ सबके बीचमे एखन स्वागत उद्बोधन वएह आइडिया वएह जे आदमी माइक नहि पकड़ैए ओ केना माइक पकड़िकऽ अहाँके बढ़िआँ जकाँ अहाँके अहाँ सबके बीचमे प्रस्तुति दऽ सकैए। तऽ आब हम माइक दै छियै अपन अनुज केशव झाके। केशव आओ, स्वागत उद्बोधन, जोरदार थोपड़ी। जय जानकी, जय मिथिला। अहाँ सब गोटेके हृदयसँ स्वागत करै छी राजधानीके राजेंद्र भवन ऑडिटोरियम सभागारमे। और हम सबसँ पहिले किछु प्रिपेयर नहि केने छी, भाइ साहब अहिना माइक पकड़ा देलथि हेँ। तऽ अहाँ सब ई व्यस्तम समयसँ आइ वीक डेजमे एहि समयमे अपन उपलब्धि निकालि कऽ एहिठाम जतेक लोक ठाढ़ छी दिल्लीके हर कोनासँ, तऽ तऽ ई धन्यवादके पात्र अइ। आर हमर सबके वैदेही फाउंडेशनके सौभाग्य पात्र छी जे अहाँ सब कतहु ने कतहु वैदेही फाउंडेशन अहाँ सबके दिलमे जगह बनेने अइ, ताहि दुआरे ई प्रेम लऽ कऽ अपने सब एतऽ हाजिर भेलियै। ताहि लए हम हृदयसँ कृतज्ञतापूर्वक हम धन्यवाद ज्ञापन करै छी। बहुत पैघ बात अइ। आदरणीय मंचस्थ सब अतिथिके हमर प्रणाम। हम केशव झा, छोट छिन मैथिली कार्यकर्ता छी आर वैदेही फाउंडेशनके शुरुआत आइसँ पूर्व 4 वर्ष पहिले भेल, जकर संचालक और अध्यक्षता भाई श्री अमरनाथ झा जी के प्रयास, अथक प्रयास से भेल। और हम 2 वर्ष जैसे एक सहभागिता छी। 2 वर्ष पहले हो बहुत मैथिली अतिथि, चाहे वो नेपाल के होइत चाहे वो भारत के होइत, चूँकि समकक्ष में दुनू गोटे मिलकर ई हमसब उद्घाटन केने छलहुँ हेँ। तऽ ई 4 वर्ष जैसे से हमसब मना रहल छी, तऽ ई बहुत ऐतिहासिक है। आ वैदेही फाउंडेशन के हर वर्ष के कार्यक्रम में ई सबके प्रतीक्षा रहते जे हमसब ई कार्यक्रम कखन हेतै। आर एहि बेरके जे हमर सबके मुख्य मुद्दा है जे 5टा हम अपने सबके समाज में जे महिला छथि, चूँकि सीता जी के कहल जाए तो सीता जी अपना सबके मिथिला में जतेक कष्टसँ हुनकर जीवन बीतल छनि, तऽ हम इएह कहै छी मैथिलानी जे सोचा मैथिलानी छथिन से अपना एखनो तक अपना सबके आजुक जीवनमे हुनकर योगदान अमूल्य छै। चाहे वो घर गृहस्थीसँ लऽ कऽ आइ विभिन्न क्षेत्रमे साहित्यिक, सामाजिक, ओकरा बादमे डॉक्टरके क्षेत्रमे, चाहे कोनो क्षेत्रके बात करी तऽ अपन सबके मैथिलानी परचम लहरा रहल छथि। तथापि ई बहुत बड़का पेशेंस छै, पेशेंटली सब गोटे अपना अपना स्तर पर जे जा रहल छथि। तऽ ई मैथिलानीके जे छै से हमसब जतेक धन्यवाद करी ई कम हैत, चूँकि ई एकटा मैथिल नारिये कऽ सकै छथि। ई हम एहि दुआरे कहै छी, हमरो वाइफ छथि, एकटा सुच्चा मैथिलानी छथि, वर्किंग प्रोफेशनल नहि छथि, आ हुनकर जे कार्य देखै छियनि हमसब तऽ एकटा मर्द भऽ कऽ हमसब तऽ बाहरमे कतहु कतहु बौआ अबै छी, लेकिन कहऽके मतलब एकटा जे नारी छै पूरा अपन नैहर सासुर दुनूके आबाद रखैए, तऽ ई बहुत पैघ बात छै। हमसब कतबो कही जे एकटा नारीके हमसब, लेकिन जे हुनकर योगदान हमरा सबके जीवनमे अमूल्य अछि। तऽ एहि कार्यक्रमके हमसब आगू बढ़ेबै तऽ अपने सब जतेक गोटे एलहुँ हेँ ताहि लए हम हृदयसँ पुनः बारम्बार आभार प्रकट करै छी। आ ई कार्यक्रम आगूसँ सुचारू रूपसँ चलै, चूँकि ई जे छै ई दीपक भाई साहबके अयबाक छलनि हेँ, चूँकि अपन कार्यमे कतहु फँसि गेलथि ताहि दुआरे नहि आबि सकलथि। तऽ ई आदरणीय अमरनाथ भाई साहबके आब हम कहबनि जे आगूके कार्यक्रम के रूपरेखा आप निरंतर बढ़ायल जाओ। बहुत बहुत आभार। अपने सब कार्यक्रम के रंगारंग कार्यक्रम के आनंद लेल जाओ। गीत नाच सब सेहो हेतै, ताहि दुआरे अपने सब कृपा कऽ कऽ, चूँकि पानि तानि व्यवस्था हम सब केलहुँ हेँ एखन तक, तऽ ई सब जे किछु तकलीफ हेतै हम सब 1 to 1 हम सब सॉल्व करब। बहुत बहुत धन्यवाद, प्रणाम, जय जानकी, जय मिथिला। वाह, बहुत सुंदर स्वागत उद्बोधन एखन केशव झा एकदम क्रांतिकारी उद्बोधन केला। एक बेर जोरदार थोपड़ी बजा कऽ। 2टा चीज तो बिल्कुल सही बजला, बाकी सबटा सेहो सही बजला, लेकिन बेसी सही बजला जे हमसब जे एहिठाम ठाढ़ छी ओकर पाछूमे एकटा जानकी जे घर पर छै ओकर बहुत योगदान छै, आ ओ सब चीज सम्हारि रहल छै, तेँ हमसब एहिठाम ठाढ़ भऽ कऽ ई कार्यक्रम कऽ पाबि रहल छी। ई बहुत सुन्दर बात कहला केशव जी। आर केशव जी और 2-4टा बात सब बढ़िआँ कहला, लेकिन आब एखन हमसब ओ बातके बीच बीचमे हम अहाँ सबके कहैत रहब। लेकिन हम जे अतिथि सबके जे सुनै लए एलहुँ हेँ, अहाँ सब एलियै एहि समयमे, तऽ हम सबसँ पहिले आजुक वक्ताके आब हम मंच पर बजेबनि, या हम अहाँ सबसँ आदेश इहो माँगै छी जे पहिले या तऽ हमसब जे एकटा किताब बनेलहुँ हेँ स्मारिका, ओकर विमोचन कऽ ली अहाँ सबसँ, ओकर बाद हमसब वक्ताके बजाबी। सुमन मिश्र जी, अहाँ किताब जे बनल छै स्मारिका, ओ स्मारिका लाउ और अतिथि सबसँ ओकर लोकार्पण कराउ। आउ, हमरा सबके जे ई स्मारिका बनल है ओहिमे हरिशंकर तिवारी जे वरिष्ठ पत्रकार छथि ओहो बहुत सहयोग केला है, और विनीत उत्पल जी एकर संपादन केने छलाह। एक बेर जोरदार थोपड़ी सबके लेल। और हरिशंकर तिवारी एकर विमोचन करा रहल छथि मुख्य अतिथिसँ, आजुका मुख्य वक्ता छथिन। दियौ हुनका दियौ। हाँ, सब ई स्मारिका अछि। पिछला 3 वर्षमे जतेक काज भेलैए ओहिमे सबसँ बेसी 2016 में जखन शुरुआत भेल रहै ओहि समयके एहिमे सबसँ बेसी आलेख आओर जे रिपोर्ट छै से छै। आर 2017-18 मे जे काज सब भेलैए ओकर से एहिमे पिक्टोरियल जे छै डिपिक्शन एहिमे कयल गेल छै। मे हमरा सबके और बहुत रास अतिथि सब जुड़ गेला है, बहुत गोटा आबि गेला है। अशोक प्रियदर्शी जी के हम देख रहल छियनि, बहुत स्वागत है अहाँके। हमरा सबके बीचमे केसी झा छथि, हमर भास्कर अनुज सेहो आयल अछि, बहुत स्वागत। हमर डॉक्टर संजीत झा सरस अयला है और हमरा सबके बीचमे बहुत दूरसँ चलिकऽ कुसुम ठाकुर जी सेहो अयला। अहाँके बहुत बहुत स्वागत है मैडम, अहाँ एहि कार्यक्रमके पार्ट बनि रहल छी, अहाँके बहुत बहुत स्वागत अछि। अहिना हमरा सबके बीचमे और बहुत लोग छथिन, धीरे धीरे हम हुनकर नाम लेब। आब हम आजुका जे पहिल वक्ता छथिन हुनका हम बजाबऽ चाहब। हमर सबके आइके पहिल वक्ता अतिथि वक्तव्य हम शुरू करब श्री उमेश झा जी से। Umesh Jha ji associate professor, Ramanujan college, Delhi university और एकटा बड़का ओजस्वी वक्ता। हुनका बारेमे जखन हम तय करैत रही एक बेर हमरा सविता मैडमसँ सेहो बात भेल, सविता खान मैडम, ओहो बड़ा तारीफ कयलनि जे अरे अच्छा बहुत सुन्दर, अहाँ तऽ बड़ा बढ़िआँ हुनका निकालि गेलहुँ हेँ। आ सर सेहो बहुत मेहनत कयला, मॉर्निंग वॉकमे हमरा भेटै छथि, ओ हमरा कॉलोनीमे मॉर्निंग वॉकमे अबै छथिन ओ दूरसँ चलिकऽ, तऽ ओ हमरा बतेला जे हम बहुत नीक सब चीज सब निकाललहुँ हेँ। आब कतेक तथ्य निकालला है से अहीँ सब हिनका पास करबनि, अपने तऽ ईसब ई परीक्षा लै छथिन आ पास करै छथिन स्टूडेंटके। आइ प्रोफेसर साहब अहाँ सबके सामनेमे अहाँ सब परीक्षा लिअ आ कतेक पास करै छियनि, कतेक नम्बर दै छियनि। सर माइक अहाँके, एक बेर जोरदार थोपड़ीसँ सरके स्वागत कयल। जगत जननी माँ जानकीके नमन करैत छी आ जानकी नवमीके एहि शुभ अवसर पर सबके लेल शुभकामना व्यक्त करैत छी। सबसँ पहिने हम वैदेही फाउंडेशनके संस्थापक अध्यक्ष आ चेयरमैन जे वर्तमानमे चेयरमैन छथि श्री अमरनाथ झा जी, जे हमर मॉर्निंग वॉकमे हमर फ्रेंड छथि, हुनका प्रति हम बहुत आभार प्रकट करैत छी। एहि दुआरे कि एक तऽ ओ एहि पावन अवसर पर अपने लोकनिके बीचमे हमरा आइ अयबाक अवसर प्रदान केलथि, लेकिन आओर बेसी एहि दुआरे कि महानगरके एहि ग्लोबल जे चकाचौंध है ताहिमे दिन प्रतिदिन जतऽ हजारो तरहक कार्यक्रम भऽ रहल अछि, ओहि कार्यक्रमके बीचमे जानकी महोत्सव मनायल जाय ओ अपने आपमे बड्ड कठिन काज अछि, जे ओ बीड़ा उठेलनि अछि और पिछला कए सालसँ ओ ई कार्यक्रम जे आयोजित कऽ रहल छथि सफलतापूर्वक। तऽ एहि आयोजनके लेल हम हुनका बहुत बहुत धन्यवाद दै छियनि, सराहना करै छियनि, ओ प्रशंसाके पात्र छथि और हम उम्मीद करै छी कि सब गोटे ताली बजाके हुनका एहि लेल सराहना दियौन। एहि तरहक जे ई समारोह जे आइ हमसब एतऽ उपस्थित छी, एहि तरहक समारोहके माध्यमसँ एक तरहसँ राजधानीमे मैथिल समाजके बीच एकटा सांस्कृतिक चेतना जे छै से विकसित होयत, ई उम्मीद करैत छी। और अपन जे संस्कृति अछि ओहि संस्कृतिके प्रति हमसब कनि बेसी संवेदनशील हैब और अपन संस्कृतिके प्रति कनि बेसी ध्यान देबै जे लुप्त भऽ रहल अछि, इहो हम उम्मीद करैत छी। हम इहो देखलहुँ हँ कि पिछला किछु सालसँ राजधानीमे कए तरहक कार्यक्रम जे छै से समय समय पर आयोजित भऽ रहल अछि, जेनाकि दिल्लीके कतेको कॉलोनीमे हम ई देख रहल छियै कि रेगुलर विद्यापति पर्व समारोह मनायल जाइत अछि और सही मायनामे देखू तऽ ओ मैथिल समाजके पहचानके लेल ओ एक बहुत आवश्यक समारोह अछि जे पिछला किछु सालसँ सफलतापूर्वक भऽ रहल अछि। अहिना हम इहो देख रहल छी कि छठि महापर्व सेहो खूब धूमधामसँ मनायल जाइत अछि। कतेक कॉलोनीमे दुर्गा पूजा मैथिल तौर तरीकासँ सेहो लोक शुरू केलथि हँ और दिल्लीमे पहिनेसँ जे दुर्गा पूजाके उत्सवके जे परम्परा रहलै हँ ओ बंगाली परम्परा छै, जाहिमे आमतौर पर ई देखै छियै कि 4 दिन पूजा होइ छै, लेकिन अपना सबके जे परम्परा अइ ओ छै कि पूरा 9 दिन वाला जे पूजाके, तऽ ओ सेहो कए ठाम भऽ रहल अछि। तऽ इहो एकटा नवीन चीज जे छै से देख रहल छी और एहि तरहक जे कार्यक्रम जे लगातार होइत रहत राजधानीमे तऽ हमरा सबके बीच कहीं ने कहीं ओ अपन संस्कृतिके प्रति एकटा उम्मीद कयल जा सकैत अछि जे आगू किछु सालमे एहि तरहक कार्यक्रमके माध्यमसँ हमसब अपन संस्कृतिके बेसी नीकसँ जे छै से ओकर पहचानि सकबै आओर ओहिमे अपन योगदान दऽ सकबै, ई उम्मीद कऽ सकै छी। पिछला किछु सालसँ जे ई जानकी जन्मोत्सव समारोह जे मनाओल जा रहल अछि, एकरो बारेमे ई उम्मीद कऽ सकै छी। जेनाकि अमरनाथ झा जी आइ पूरा ओहि बारेमे बतेलथि हँ, ओहिसँ ई पता चलैत अछि कि अगर अहिना हमसब खूब नीक जकाँ एकर आयोजन करी तऽ किछु साल आगू चलिकऽ इहो जे समारोह अछि से रामनवमीए जकाँ खूब धूमधामसँ मनायल जा सकैत अछि। तऽ इहो उम्मीद कऽ सकै छी कि अगर एकर एहि तरहक कार्यक्रम जे छै से नीक जकाँ हेतै। जहाँ तक माँ सीताके बारेमे, जानकी जीके बारेमे जे बात अछि, हमरा सबके अपन परम्परासँ जे जानकारी अछि आओर जे रामायणके जे परम्परा छै ओहिसँ हमसब ईसब जनै छियै कि त्रेता युगसँ ई जे छै कहानी चलि आबि रहल अछि। हालाँकि समय समय पर कतेको तरहक प्रश्न सेहो उठल अछि। उदाहरणके तौर पर ई सवाल कए बेर उठैत अछि कि सचमुचमे की माँ जानकी हाड़ मांसके मनुष्यके रूपमे विश्वके कोनो कोनामे कहियो जन्म नेने छली? इहो कतेक गोटे ई सवाल उठबै छथि कि राम और सीताके जे पौराणिक आख्यान छनि कि ओ आख्यान सहीमे वास्तविक आख्यान छै? और कए बेर इहो सवाल उठै छै कि इतिहासकार की एहि सब आख्यानके ऐतिहासिकताके प्रमाणित कऽ सकैत छथि? आब ई सब जे सवाल कए गोटे जे आइ काल्हि सेहो उठबै छथि, और जहन हम इतिहास पर नजर डालै छी तऽ हम देखै छियै कि 19वीं सदीमे जहन अपना देशमे बहुत पैघ स्तर पर सामाजिक सुधारके आन्दोलन चलल छल तखनो एहि तरहक कएटा सवाल उठायल गेल छलै। और जँ अपने सब इतिहासके प्रति कनि ध्यान देबै तऽ अपने सबके पता चलत कि ओ समाज सुधार आन्दोलनमे बहुत लोग बहुत त्यागसँ तपस्यासँ समाजके उत्थानमे लागल छलथि हँ। और ओहि समाज सुधार आन्दोलनके एकटा मुख्य उद्देश्य ई छलै कि जे महिला वर्ग छथि, जे नारीके जे स्थिति छै ओहिमे उत्थान लायल जाय, हुनका शिक्षाके लेल, हुनका सबल करैके लेल, हुनका जे घरके अन्दर बन्द कऽ के राखल गेल अछि ओहिसँ बाहर निकालै लेल प्रयास कयल जाय। तऽ ओ समाज सुधार आन्दोलनके दौरान इहो ओहू टाइममे ईसब सवाल उठलै। और महत्वपूर्ण बात हमरा ई नजरिमे आयल कि एहन जे सवाल जे 19वीं सदीमे सेहो उठल छलै, आइ काल्हि सेहो कए बेर उठै छै, एहिपर हमरा एक बड़ा सुन्दर जे छै से निबन्ध जे छै स्वामी विवेकानन्दके भेटल। और स्वामी विवेकानन्द एहिपर अपन मंतव्य दैत कहै छथिन कि अपने आपमे एहि तरहक सवालके खोज केनाइ या एहि तरहक वाद विवादमे पड़नाइ एक तरहसँ व्यर्थ छी। वास्तविकता हुनका हिसाबसँ ई अछि कि सीताके जे कहानी छनि, सीताके जे योगदान छनि, ओ हमरा समाजमे, हमरा मानव जीवनमे, हमर आदर्शमे हर समय घुलल मिलल अछि और हमरा जिंदगीमे चलि आबि रहल अछि, और ई वास्तविकता छै। और एहि वास्तविकताके केओ इतिहासमे या कोनो आओर शास्त्रमे जे छै से ओ नकारि नहि सकैत अछि। तऽ एहिपर हमरा सबके जे छै बेसी ध्यान देबाक चाही। सीताजीके जे आदर्श छनि ओ परम पवित्र रूपमे मानव मात्रके लेल निरन्तर उज्ज्वल रूपमे चलि आबि रहल अछि और पता नहि कतेक कतेक युगसँ होइत ओ आइ तक जे छै से अपन समाजमे व्याप्त अछि। एकटा बात और जे हम इतिहासके अध्ययन करैत जे ध्यान देलहुँ ओ ई कि आइ सीताजीक आदर्शक सदृश एहन कोनो दोसर पौराणिक आख्यान नहि अछि जकरा समस्त भारतवर्ष एतेक बढ़िआँसँ अपना जीवनमे आत्मसात कऽ लेने हुए, आओर ई बहुत महत्वपूर्ण बात छै। हमरा कहैके मतलब ई अछि कि आख्यानके कमी नहि अछि। जे छै सावित्री आओर सत्यवानके स्टोरी अहाँ सबके पता अछि, ओ कहानी छै। नल दमयंतीके कहानी छनि, गंधारीके, कुंतीके, द्रौपदीके, अहिल्याके, एहन अनेको महिला छथि जिनकर की कहानी हमसब सुनैत आबि रहल छी आओर हुनकर जे योगदान छलनि अपन बलिदानसँ, अपन त्यागसँ ओ सब जे अपन समाजके उत्थानके लेल जे योगदान देली ओ सब सब जगह व्याप्त अछि आओर ओकर योगदान छै। लेकिन सबसँ महत्वपूर्ण बात अछि कि जते सहजतासँ पूरा भारतवर्षमे सीताजीके जे कहानीके जे लोग आत्मसात केने अछि ओ जनरली हमरा सबके आओर कहानीमे ओहि तरहे नहि भेटै अछि, आओर ई एक इतिहासकारके लेल आइयो जे छनि से बहुत महत्वपूर्ण छनि कि ओ एकरा बुझथि कि हमर समाज केना एकरा अपना अन्दर ओहिना समा लेने अछि जेनाकि हमर शरीरमे शोणित जे छै से बनिकऽ ओ बहि रहल छथि, एहिना बुझाइत अछि। एकटा इहो देखै छियै हम कि अपन पूरा भारतवर्षमे तक लगभग हर जगह एते विविधता छै देशमे, एते तरहक डाइवर्सिटी छै, एते भाषा छै, एते सांस्कृतिक भिन्नता छै, लेकिन सीता और रामजीके जे कहानी छनि से सब जगह जे छै से आदर्श रूपमे स्वीकार कयल गेल अछि, और ई अपने आपमे बड़ा महत्वपूर्ण छै। इहो ध्यान दैके बात छै कि सिर्फ 19वीं सदीमे नहि बल्कि 20वीं सदीमे जहन हमर राष्ट्रीय आन्दोलन अपना देशमे बहुत उत्थान पर छल तऽ राष्ट्रीय आन्दोलनके जे नेता छलथि हुनको लेल ई अपने आपमे एकटा प्रश्न छलनि कि भारतक स्त्रीके आदर्श के हेती, ओ आदर्शके प्रतीक किनका मानल जाय, और बड़ा सहजतासँ ओहि लेल कोनो जे छै से दिक्कत नहि भेलै। और अगर अहाँ देखिए तऽ गांधीजीके जे सपना छलनि राम राज्यके और हुनकर जे आदर्श भारतीय स्त्रीके जे प्रतीक छलखिन हँ ओ सीताजी सहज रूपसँ ओ मानलखिन। तऽ ई जे आख्यान जे हमरा अपने आपमे बुझाइए जे राष्ट्रीय आन्दोलनके दौरान सेहो जकर अपनायल गेल अछि ओ अपने आपमे बड़ महत्वपूर्ण अछि। जहाँ तक सीताजीके जे छै से हुनकर पौराणिक ग्रन्थमे हुनकर जन्मसँ हुनकर आगू शिक्षा दीक्षा, हुनकर विवाह और ओकर उपरांत जे हुनकर जिंदगी छै ओ अपना सब तकरीबन तकरीबन मिथिलांचलके जे लोक छी ओ हरदम सुनैत एलहुँ हँ, ओ अपना सबके अन्दर कतहु ने कतहु एकदम हर समय समायल अछि। और ओकर कारण ई छै कि बचपनेसँ हम देखलियै कि कते ठाम जनरली ई होइ छलै कि विवाह कीर्तन होइ छलै हँ आओर ओहिमे सीताजीके जे छै विवाहके रामचन्द्रजीके सङ्ग ओहिपर काफी ओहिपर जे छै से बातचीत होइ छलै, ओकर कीर्तन होइ छलै, ओहिमे लोक शामिल होइ छलथि। मिथिलाञ्चलमे हम इहो हालमे देखलियै कि जे मिथिला जे अपन पेन्टिंग अछि, मधुबनी पेन्टिंग, मिथिला पेन्टिंग, ओहिमे सेहो सीताके विवाहक बहुत ढेरो तरहक ओकर चित्रण जे छै से हुनकर जीवनके हुनकर प्रसङ्ग ओहिमे भेटैए। अनेको गीतनादमे हुनकर जे छै से बारेमे वर्णन सेहो हम हमेशा देखै छी कि ओ ओहिमे चलि आबि रहल अछि। और एहि तरहसँ कहल जा सकैत अछि कि मिथिलाञ्चलके जे नारी छथि हुनका जीवनमे सीताजीके जे निवास छनि से अखन तक बिल्कुल हुनका अन्दर ओ बिल्कुल पैसल छथिन, हुनका अन्दर ओ समाहित भऽ गेल छथिन। ई ओहि सब तमाम तरहक तौर तरीकासँ ई बिल्कुल बुझा रहल अछि। लेकिन जे लास्टमे चूँकि हमरा बेसी डिटेलमे नहि बजबाके कारण हम एतऽ एकटा श्रोताके रूपमे बेसी एलहुँ हँ। ओना अमरनाथ जी कहला कि चूँकि इतिहासके, लेकिन इतिहास आओर तरहक चीजपर हमर एहि पौराणिक ग्रन्थपर बेसी अध्ययन नहि अछि, तऽ बेसीली हम तऽ सुनै लेल एलहुँ हँ आ रविन्द्र जी जे छै से एहिपर विशेष व्याख्यान देती आओर सविता जी छथि आओर बाँकी सभगोटे एहिपर बेसी ध्यान देथिन। लेकिन जे चीज एकटा हम एतऽ प्रश्न उठाबऽ चाहै छी ओ ई कि जे हमरा जनरली हमरा ध्यानमे आयल हँ ओ ई कि जाहि मिथिला लोक संस्कृतिमे सीता एते समायल छथि, हुनकर अस्तित्व एते ओहिमे निरन्तर बढ़ि रहल छनि, एना लगै छै कि नदीमे ओ पानि बनिकऽ या शरीरमे खून बनिकऽ ओ बहि रहल छथि। ओही मिथिलाञ्चलमे जे बौद्धिक साहित्य अछि ओहिमे कतहु ने कतहु सीताजीके जे सम्मान हेबाक चाही या हुनका पर जे चर्चा हेबाक चाही से कतहु ने कतहु हमरा बुझाइए कि ओ कम अछि, ओकर अभाव देखाइत अछि। आओर एहिमे हम विद्यापतिसँ लऽ कऽ देख रहल छियनि। विद्यापतिके साहित्यमे हम कोशिश केलहुँ ई ढूँढैके कि सीताके लऽ कऽ की छनि, तऽ कोनो बेसी चर्चा जे छै सीता पर नहि भेटैए विद्यापतिके साहित्यमे। हमरा सबके चर्चा विद्यापतिके साहित्यमे यशोदा आओर कृष्णके ऊपर खूब भेटैए, हुनकर जे बाल लीला छनि, हुनकर जे प्रेम छनि, हुनकर जे वात्सल्य छनि, ओहिपर खूब चर्चा हमरा सब सुनै छी। लेकिन विद्यापतिके साहित्य जे मिथिलाके हर घरमे जो गीत गायल जा रहल है आओर चीज होइए, लेकिन विद्यापतिके जे शास्त्रीय साहित्य छनि ओहिमे सीताके प्रति हमरा बुझाइए कि ओतेक अध्ययन ओहिमे नहि भेल अछि। आओर ओहिना हम आगुओ चलिके देखै छी कि जेनाकि चन्दा झाके रामायण छनि। आब चन्दा झा मैथिलीमे रामायण छै, लेकिन ओ मैथिलीमे रामायण जे छै से अपने आपमे सीता रामायण जकाँ नहि बुझाइ छै, ओकरा हेबाक चाहै छलै हँ, लेकिन ओ कतहु ने कतहु विलुप्त भऽ गेलै। आओर हमरा जनैत एहि सबमे कहीं ने कहीं जे आइ अमरनाथ जी ई बीड़ा उठेलथि हँ, एहि तरहक सांस्कृतिक आयोजनके आओर अपन संस्कृतिके प्रति जे एकटा चेतना हेबाक चाही ओकर एनाइ जे छै से बहुत जरूरी छै, तखने ओ चीजके प्रति हमसब समर्पित हेबै आओर ओ हमरा साहित्यमे, हमरा संस्कृतिमे, हमर एक्शनमे ओ सब चीज आयत, ई हमरा बुझना जाइत अछि। हमरा उम्मीद अछि कि आगू लास्टमे हम ई एकटा सिर्फ ई कहऽ चाहै छी कि आइ काल्हि इहो देखबामे आयल हँ कि पौराणिक आख्यान सबके प्रति एकटा विशेष लगाव, विशेष रुझान जे छै से शुरू भेल हँ। ओकर कतेको कारण छै, बाजारके ओहिमे सेहो भूमिका छै। उदाहरणके लेल अपने सब देखैत हेबै कि अनेको तरहक सीरियल बनि रहल अछि आओर ओ सब सीरियल जे टेलीविजनके सीरियल बनैए ओहिमे पौराणिक आख्यान सबके चुनि चुनिके लायल जाइत अछि आओर सीताके सेहो कतेको तरहक चित्रण जे छै से ओहिमे देखायल जाइत अछि, ओहिमे भेटैत अछि। लेकिन सङ्गे सङ्ग हम इहो देखलहुँ कि एम्हर सीता पर कतेको पोथी लिखैके प्रयास सेहो भेल हँ, हिन्दीमे, अंग्रेजीमे, दोसर भाषामे जे मैथोलॉजीके एक्सपर्ट सब छथि ओ सब तरह तरहसँ एहि विषयपर काज कऽ रहल छथि। उदाहरणके रूपमे हम कहि सकै छी कि एखन हालमे हम देखलियै कि एकटा देवदत्त पटनायक छथि, ओ सीता रामायणके रचना केलथि हँ। आब ओ सीता रामायण ओ अपन रामायणके नाम सीता रामायण रखलथि हँ। तऽ आब देखियौ ई दोसर संस्कृतिसँ, परम्परासँ लोग जे छै से सीता पर काज कऽ रहल छथि, कारण हुनका लगै छनि कि आइके समयमे जे नारी सशक्तिकरणके बात छै ओहिमे कतहु ने कतहु सीताके तरफ फेरसँ ध्यान जा रहल छै कि ओकरा बुझैके चीज छै। अहिना हम हालमे देखलियै कि मृदुला सिन्हाके एकटा उपन्यास छनि सीता पुनि बोली, तऽ एहि तरहक विषय लऽ कऽ काज भऽ रहल अछि। अखन हालमे हमर बेटा तरह तरहके नॉवेल पढ़ैत रहै छथि, अंग्रेजीमे, हिन्दी, अंग्रेजी बेसी, ओ तऽ हिन्दी कम पढ़ै छथि। तऽ एकटा अमीश त्रिपाठी कऽ के छथि, ओ देखलियनि हालमे एकटा उपन्यास लिखलथि हँ Sita the warrior of the Mithila. तऽ ओहिमे सीताके जे इमेज अछि ओ बिल्कुल अपना सब जे परम्परागत इमेज जे हुनकर बुझैत अयलहुँ हँ ओहिसँ काफी ओ भिन्न अछि। ओहिमे हुनका मिथिलाके एकटा वॉरियर, एकटा योद्धाके रूपमे प्रस्तुत कयल गेल अछि। तऽ ई जे सब चीज जे अलग अलग जगहमे लोकसब कऽ रहल छथि अपना देशमे, दुनियामे, ओ तऽ महत्वपूर्ण अछि, ओहि सबसँ तरह तरहके चीजपर फोकस हेतै। लेकिन ओहि लेल इहो आवश्यक अछि कि मैथिल समाज अपन संस्कृतिके प्रति बेसी विचारशील होइत, ओहि दिशामे हमसब आगू बढ़ी। आओर ई हमर सबके कर्तव्य छी कि हमसब ओहिपर बेसी रिसर्च करी, बेसी पुस्तक लिखी, ताकि दोसर ठाम जे चीज लिखल जा रहल छै से हमरा लेल आदर्श नहि बनाय, बल्कि हमर लेखन दुनियाके बाँकी लोक लेल एकटा आदर्श बनै। तऽ ई प्रयास हमरा जनैत एहि सभाके माध्यमसँ हम ई सवाल राखऽ चाहै छी कि होइ। धन्यवाद। बहुत सुन्दर एखन हमसब उद्बोधन अतिथि वक्तव्य, पहिल जे वक्तव्य छल ओ बहुत बढ़िआँ जकाँ ओ राखि देलखिन हेँ। आब ओ एकटा एहिठाम एकटा ई ट्रैक बना देलखिन हेँ, जे ट्रैक पर आब आगू केना हमर सबके जे छै विमर्श आगू बढ़त। तऽ शुरुआतवला वक्तव्य किछु ओहि तरहक होइ छै। एहि बीच हमरा सबके सामनेमे बहुत नव अतिथि सब उपस्थित भेला है। संजीव जी अयला है, पंजाब केसरीके सम्पादक छथि। कान्तिमान सन्देश एकटा सेहो निकालै छथि, ओहो हमरा सबके बीचमे उपस्थित छथि। हमरा सबके बीचमे अखिल भारतीय मिथिला संघके जे महासचिव छथिन विद्यानंद ठाकुर जी उपस्थित छथि, अहूँके स्वागत अछि सर। बसंत झा जी अयला है, हुनको बहुत स्वागत अछि। आर जे के एन झा जी पालम जन जागृति मंचसँ भाइ साहब, अहूँके बहुत स्वागत अछि, अहाँके बहुत स्वागत करै छी। हमर छोटका काका आ छोटकी काकी एलखिन हेँ, अहाँके प्रणाम करै छी, स्वागत करै छी। आओर ब्रह्मेंद्र झा जी जे दैनिक जागरणके वरिष्ठ पत्रकार आइ काल्हि दिल्लीमे छथिन, ओहो एहिठाम अयला है, हुनको हम स्वागत करै छी। आओर अहाँ सबके आओर जतेक गोटा एहिठाम छी, बेर बेर हम स्वागत, हमर बाल सखा शशिबोध मिश्र सेहो एहिठाम उपस्थित छथि, अहूँके स्वागत करै छी। कौशल जी मिश्र, कौशल जी, कौशल कुमार सिंह जी सपत्नीक एहिठाम अयला है, हुनको स्वागत करै छी। आओर एहिठाम हमर सबके शुभ नारायण जी अयला है, हुनको बहुत स्वागत करै छी। हम आगू बढ़ै छी कार्यक्रमके, कनि विलम्ब छै, सबसँ रिक्वेस्ट करब, निवेदन करब कनि समयके ध्यान राखैत, किया तऽ आओर बहुत रास कार्यक्रम छै, सांस्कृतिक कार्यक्रम सेहो छै, बीचमे कनिटा सम्मानवला कार्यक्रम, 5टा जे नारी विभूति जे छथिन मैथिलानी हमरा सभक बीचमे, जे आइ विभिन्न क्षेत्रमे जे आइ बहुत बढ़िआँ कीर्तिमान स्थापित केलखिन हेँ, बहुत बढ़िआँ योगदान समाजके देलखिन हेँ, आओर समाजके बदलैके दिशामे जे हुनकर छोट छोट कदम छै ओ हम हुनका रिकॉग्नाइज करैत वैदेहीके तरफसँ हुनका वैदेही स्त्री शक्ति सम्मान देबाक सेहो आइ ओ कार्यक्रममे सम्मिलित छै। तऽ हम अतिथि वक्ता सबमेसँ एकटा आब अगिला वक्ताके रूपमे हम लै छी श्रीमती भावना नवीन जीके। भावना नवीन जी अपने हमरा सबके बीचमे एलियै, अहाँके स्वागत अछि। आओर अपनेसँ बहुत बढ़िआँ उद्बोधन सीता जीके ऊपरमे, सीता जीके जे जीवन छनि ओहि ऊपरमे कतेक प्रासंगिकता छै, आइयो हुनकर जीवनसँ की प्रेरणा हमरा सबके लेबाक चाही, ताहि परमे प्रकाश देथिन। हम भावना जीके स्वागत करै छी माइक लग। नमस्कार। आइ हमरा लए बहुत खुशीके दिन अछि जे आइके ई पावनोत्सव पर हमरा अहाँ सबके सम्मुख आबैके मौका भेटल। सबसे पहिने तऽ माँ जानकीके चरणमे हमर सत सत वंदन। गौरवान्वित छी जे हम मिथिलाके संतान छी, जकर सभ्यता और संस्कृति प्राचीनतम छै। आदरणीय श्रेष्ठजन, गुणीजन सबके हमर सादर प्रणाम आ सखी सहेली सबके हमर सादर अभिवादन। वैदेही फाउंडेशन के बारे में हम अपन माँ डॉक्टर शेफालिका वर्मा जी से बड्ड बड़ाइ सुनैत रही और आइ हम एहि मंच पर छी, हमरा विश्वास नहि भए रहल यऽ। एहि लेल हम अमरनाथ जी के, वैदेही फाउंडेशन के, दीपक फाउंडेशन के आभारी छी जे हमरा एहि योग्य समझ लेत। हृदयसँ धन्यवाद। माँ आँखिके ऑपरेशनके चलते नहि आबि सकलियै, ओ हमर नाम भावना वएह रखने छथि और हुनके भावनाके हम प्रतिरूप छी। हुनकर पहिल किताब विप्रलब्धा कविता संग्रह भावना प्रकाशने पर छपल रहै। आइ हमरा लेल सब दोसर उल्लासके बात, बहुत खुशीके बात ई अछि, सौभाग्यके बात ई अछि जे जिनका जे महान हस्तीके हम बचपनमे देखने रहियै, बच्चामे जखन हमसब स्कूलमे रहियै तखन देखने रहियै और हुनकर एतेक गीत हमसब गाबैत रहियै, ओ महान हस्तीके दर्शन हमरा आइ दोबारा भेल आदरणीय श्री रविन्द्र जीके हमर चरण स्पर्श छै। रविन्द्र जी महेंद्र जी के जोड़ीके गीत सब बड्ड गाबैत रही हमसब, जाहिमे सबसे बेसी जे हमरा सबके मस्तिष्क पर रंग जमेने रहै, यार कुशियार यार कियो भजार यार, तू शहरमे रहिके की देखला। शहरके प्रति कौतूहलता और मिथिला संस्कृतिके प्रति प्रेम बढ़ेने जाइत रहै। एहन महान हस्तीके, मिथिला विभूतिके बारम्बार प्रणाम। आइ जानकी नवमी छियै। सीताके त्याग और बलिदान आइ के नारीके शक्ति और स्वाभिमान बनल। सीता माता मानवीय और दैवीय दुनू रूपमे पूजनीय छथिन। हुनकर चरित्र हिंदू समाजमे, हिंदू संस्कृतिमे एकटा आदर्श भारतीय नारीके छै, जे सत्यता, पवित्रता, नैतिकता, एकटा आदर्श पत्नी, आदर्श माता, आदर्श वधू और आदर्श भाभी के रूप में अनुकरणीय उदाहरण छथिन। बहुत लोग सीता माता के कमजोरो कहलखिन, लेकिन वो कमजोरी हुनकर कमजोरी नहीं रहनि, हुनकर मर्यादा पालन रहनि, हुनकर संस्कार रहनि, हुनकर धर्म पालन रहनि। सीता के रहथिन, के छथिन सीता? अहाँ छियै सीता, अहाँ छियै सीता, हम छियै सीता। जखन सीता माँके जन्म भेलै तखन ओहि समाजमे के जानैत रहथिन कि सीता माँ लक्ष्मीके अवतार छथिन, जे समाजमे, ओहि समाजमे व्याप्त कुरीतिके, कुरीति से उत्पन्न कष्टके दर्शाबै लेल जन्म लेलखिन हेँ। सीता माँ ओहि समाजमे ओहिना मंथरा रहै, ओहिना केकई रहै, सब कुछ ओहिना रहै, तऽ बादमे सब कोइ जानलियै कि हाँ ओ भगवती रहथिन। तऽ अपना सबके सबके अंदर सीता माँ छथिन और अपना सबके आगू बढ़ैके जरूरत छै। हम सीता माँ के शक्ति के बारेमे एकटा कथा पढ़ने रही, पता नहि ओ कते सत्य छै की छै, लेकिन हम पढ़ने रही तऽ हम ओ चीज कहै लए चाहै छी। हमरा कियाकि कहलखिन जे शक्ति के अवतार द वॉरियर बुक रहै, बहुत सारा बुक सब छै जे पर रिसर्च चलि रहल छै, तऽ ओहिमे हम पढ़ने रही जे कुंभकर्णके सबसे छोट बेटा मूल नक्षत्रमे पैदा भेलै रहै, मूलकासुर, जकरा अशुभ नक्षत्र मानल जाइत रहै। तऽ कुंभकर्ण ओकरा असुर जाति पर संकट बुझिके जंगलमे छोड़ि देने रहै। ओकरा मधुमक्खी सब सब कोइ पाललकै पोसलकै। जब मूलकासुर पैघ भेलै तऽ ओकरा पता चललै कि ओ महापराक्रमी कुंभकर्णके बेटा छियै, तऽ ओ हुनकासँ मिलै लए पहुँचलखिन लंका। ओतऽ जाके पता चललै कि बहुत भीषण युद्धमे हुनकर पिता और पूरा खानदान जे छै से नष्ट भए चुकल छै। एम्हर विभीषण सुनलखिन कि हुनकर हेरायल भतीजा आयल छनि, तऽ ओ स्नेहसँ दौड़लखिन ओहिठाम, लेकिन ओ गुस्सासँ दुत्कारके चलि गेलखिन, जंगलमे तप करलखिन, कठिन तप, ब्रह्मा जीके प्रसन्न करलखिन और बदला लै लए पहुँचलखिन। ब्रह्मा जी कहलखिन, ब्रह्मा जीके कहलखिन अमृत दिअ। ब्रह्मा जी कहलखिन नहि, अमृत नहि दए सकै छी, अहाँ मांगू। ओ कहलखिन नहि, हमरा पुरुषसँ कुछो वध हुए हमर नहि, हमर दैवीय शक्ति काली दुर्गा से हमर वध हुए, हमर वध साधारण नारी से हुए और ओ नारी जकर हम अपमान करने रही। तऽ ब्रह्मा जी हँसि देलखिन, कहलखिन ठीक छै, तथास्तु। ओकर बाद ओ एहिठाम ओहिपर जब ओ ओहिठामसँ आब हुनका वरदान भेट गेलै तऽ घमण्डमे अहंकारमे उन्मत्त ओ चललखिन लंकाके तरफ। तऽ ऋषिगण भेटलखिन, ऋषिगण सबसँ वार्ता होइत ओ सीताजीके अपमानजनक शब्द कहि देलखिन कि चण्डी सीताके हम मारि देबै, ओकरा चलते हमर खानदान नष्ट भेल। ऋषि श्राप देलखिन कि तू जे सती स्त्री ले एते अनुचित शब्द कहै छै, वएह सती स्त्रीके तोरा वध करतौ। ओ ओहिठाम ऋषिके मारि देलखिन, बाँकी ऋषि चलि गेलखिन। ओकर बाद जब रामजी पहुँचलखिन युद्ध करै लए, एम्हर विभीषण देखलखिन कि एकर बल खत्म नहि होइ छै, तऽ रामजीके बजेलखिन। रामजी एलखिन, देखलखिन नहि, तऽ सीताजीके बजा कऽ आनलखिन। तब ब्रह्माजी बतेलखिन कि एना एना हमर वरदानके छै, तऽ सीताजीके बजा कऽ आनलखिन। तखन सीताजी हुनका चंडिकास्त्रसँ वध करलखिन। कहैके मतलब ई छै कि अपना सबके सबके अन्दर शक्ति छै, अपना सबके सबके अन्दर अन्यायके विरुद्ध, कुरीतिके विरुद्ध लड़ैके शक्ति छै, जकरा अपना सबके पहचानैके जरूरत छै, अपन सम्मान अपन स्वाभिमान लए जीवैके जरूरत छै। और आइ काल्हिके समाज तऽ एतेक बढ़िआँ छथिन कि सब कोइ अपना सब लए सोचियो रहल छथिन, हर सीता लए हर राम सोचै छथिन, हर मनुष्य सोचै छथिन, हर समाज सोचि रहल छथिन। तऽ एहिमे आब अपना सबके आगू बढ़ैके जरूरत छै कि मंथरा और केकईके नहि बढ़े देबाक छै, सीताके शक्तिके अपना सबके आगू बढ़बैके जरूरत छै। बस समय बहुत कम अछि, कियाकि कहने छथिन अमरनाथ जी, तऽ हम अन्तमे चलैत चलैत सिर्फ एतने कहब, दुर्गा के शक्ति अछि अहाँमे, अहीं लक्ष्मी के अवतार छी, शिक्षा के सरस्वती छियै अहाँ, जीवन के अहाँ सार छी, सत्य मार्ग देखबै वाली रामायण के सीता छी, कर्म पर विश्वास अछि अहाँके, अहीं भगवत गीता छी। धन्यवाद। और काफ़ी प्रासंगिक और समयसँ सबसँ पैघ बात जे समयसँ समयके भीतर ओतबी कम समयमे कते बेसीसँ बेसी संदेश दी, बेसीसँ बेसी बात कहि दी, ओहिके लेल भावना जीके एक बेर जोरदार थोपड़ीसँ हुनकर स्वागत कयल जाउ। भावना जी अपन भावना व्यक्त केली। आब मैडम अहाँके बहुत बहुत स्वागत, धन्यवाद अहाँके। हमरा सबके बीचमे श्री प्रभात झा जी सपरिवार आयल छथिन, दिल्ली पुलिसमे छथिन ओ, हुनको स्वागत करै छी हम। गोविंद जी छथि, सुनील पवन जी छथि, मनोज श्रीपति छथि, ई सब फिल्मकार छथिन, बहुत कम जगह पर जाइ छथिन, सब गोटा एहिठाम उपस्थित भेला है। मनोज भैया हमर सेहो अयला गांधी पीस फाउंडेशनसँ, भैया अहूँके बहुत बहुत स्वागत अछि। आशुतोष झा जी छथिन उपस्थित, हुनको हम स्वागत करै छी। हमरा सबके बीचमे डॉक्टर निशांक बाबू अपन जे लोक सब छनि हुनकर मित्र सब, ओहिमे सितांशु शेखर जी, मयंक पाठक जी, प्रकाश मिश्रा जी, सब गोटा डॉक्टर छथिन, ई सब उपस्थित छथि। पुनः पुनः अहाँके स्वागत है सर। विनय झा, प्रेमचंद्र झा जी संस्कृति मंत्रालयके फेलो हमरा सबके बीचमे पहिलेसँ काफ़ी पहिलेसँ बैसल छथि। और महेश डखरामी जीके एखन आगमन भेलनि, स्वागत है सर। धीरेन्द्र झा जी अहाँके स्वागत करै छी। के सी झा जी मोनी वैदेही से उपस्थित छथि, अहूँके स्वागत करै छी। हमरा सबके एखन जे छै से दूटा वक्ता हमरा सबके बीचमे छथिन, आर चूँकि कायदासँ जे मुख्य वक्ता छथिन हुनका बादमे सबसँ बादमे बजबाक चाही अध्यक्षसँ पहिले, लेकिन किछु एहन पॉइंट छनि हमर सविता मैडम लगमे जे ओ मुख्य वक्ताके बादमे बाजैके लेल बेसी उपयुक्त छै, तऽ हम हुनका बादमे बजेबनि। ओहिसँ पहिले हमसब जकरा लेल अहाँसब एतेक कालसँ इन्तजार कऽ रहल छी, प्रतीक्षामे छी, वन एंड ओनली जकरा कहै छै अंग्रेजीमे, श्री रविन्द्रनाथ ठाकुर जी। हम तऽ अहाँ सबके कहब जे हिनका स्टैंडिंग ओवेशन दियौन, सब गोटा ठाढ़ भऽ कऽ हिनका लेल थोपड़ी बजाबैत रहियौन जाबे काल तक ई एहिठाम नहि आबि जाइ छथि। ई हमरा सबके बीचमे एकटा लिविंग लेजेंड छथि। बाबा अहाँके स्वागत, हम तऽ हिनका बाबे कहबै, आप बैस जाउ। आदरणीय अध्यक्षा, जतऽ स्वयं सरस्वती बैसल होथि ओतऽ बजबाक हक दुइए गोटेके छै, कि तऽ ब्रह्माके कि तऽ व्यासके। ब्रह्मा हम नहि भऽ सकै छी, एकेटा मूड़ी अइ, मुदा व्यास हम भऽ सकै छी। हम आग्रह करै छी वैदेही फाउंडेशनसँ बा जतऽ जानकी नवमी हो ताहिठाम मुख्य वक्ताके व्यासक उपाधि देल जाय। मुख्य वक्ता नहि, व्यास। व्यास किएक? हमरा लोकनिके ई अनुष्ठान जे थिक से धार्मिक अनुष्ठान थिक। एहिमे हमरा लोकनि सीता सन माय, राम सन बाप, हिनका विषयमे गप करै छी। एहिमे की अनुचित बजा जायत, की उचित बजा जायत? कालिदास एक बेर गड़बड़ कयलनि जे कुमार संभव लिख देलथिन, पार्वतीके खूब वर्णन कऽ देलथिन, कुष्ठ फूटि गेलनि। तखन रघुवंशम लिखलनि, तखन जाकऽ ओहिसँ उद्धार भेलनि। परंतु व्यास गादी पर जे बैसैए तकरा ई हक छै, ओहिठाम वक्ता और वाच्य एकर दुनूके भेद मिटा जाइ छै। तेँ हमरा लोकनि अपने लोकनि आइ हमरा एहि मंचक पहिल व्यासके रूपमे स्वीकार करी तऽ हम आगू बाजी। अच्छा, एहिमे छलैए एकटा पहिने परिचर्चा, तऽ परिचर्चा ई सब तऽ आब की ओहि गोष्ठीमे हेतै से नहि हम जानी पहिने, लेकिन हम अनौपचारिक रूपे हम अहाँ गप करी। हम दूटा प्रश्न अपनासँ करब। हमरा बुझू जे हम अमिताभ बच्चन छी, अपना लोकनि हॉट सीट पर छी। हम 5 गणब, ओतबामे हमरा उत्तर चाही। बाजू। प्रश्न नंबर 1, तिरंगा में कैक रंग? 1 2 3 4 5। तिरंगा में कैक रंग? तिरंगा में 3 रंग नहीं। अशोक चक्र बीच में छै एकटा, जकर रंग नीला छै, तें तिरंगा में 4 रंग। एकर नाम हेबाक चाही चौरंगा। नीला रंग आकाश के प्रतीक थिकै, गति आकाश दिस जाइ छै, चक्र उम्हर जाइ छै, तऽ तें तिरंगा में आइसँ 4 रंग। आब नंबर दोसर प्रश्न, सीतामढ़ी कतऽ? 1 2 3 4 5। सीतामढ़ी सबके बुझल छै जे बिहारमे छै। सहमत छी तऽ हाथ उठाउ। अच्छा चलू, आब हाथ खसाउ। दोसर सीतामढ़ी छै यूपी में। ओ सीतामढ़ी जखन अपना लोकनि एहिठामसँ बाई रोड हाईवे पकड़ि कऽ जो जायब तऽ कानपुर देहातसँ पहिने दहिना कात एकटा सीतामढ़ी हम देखलियै बोर्ड, हमरा तऽ काँपि गेलहुँ जे सीतामढ़ी एहिठाम कतऽ छै। रुकि कऽ पुछलियै, यौ जी ई की सीतामढ़ी छै? तऽ कहलक जे एहिठाम सीताजीके पाताल प्रवेश भेल छलनि। आइ राम सर्किट बनैए, सीता सर्किट बनैए, एहि दुनू सीतामढ़ीके जोड़ल जयबाक चाही। ई बहुते आवश्यक बात अछि। चलू, ई दुनू तऽ परिचर्चाक बात खत्म भेल। आब कहलहुँ जे व्यास किएक? ई धार्मिक अनुष्ठानक किछु पद्धति निरूपित हेबाक चाही। कहू जे पद्धति छै कहाँ? कहे प्रोफेसर साहब कहि देलनि जे ओ सीता रामायणमे सीता नहि छै, ओहिमे सीता नहि छै, ओहिमे नहि छै सीता। चलू, हमरा लोकनि अन्वेषण नहि कयल अछि तेँ नहि छै। जँ अन्वेषण करबै तऽ भेटत। हम बहुत बातमे विश्वास नहि करै छी, हम कृतित्वमे विश्वास करै छी। आइसँ 60 दशकमे हम एकटा सीता खंड काव्य लिखलहुँ। सीता खंड काव्यमे ओकर हम 4 6टा छंद पहिने सुनबै छी अपनेके। जे क्षमा करथ जो राम, अब देख तो जननी के करी बखान। क्षमा करथ जो राम आई तो जननी के करी बखान, हुनको तो भेटबे टा करतनि कांटक बीच मखान। कांटक बीच मखान। हम देहाती राम नाम लय पकड़ी हाथ तराजू। मिथिला के ब्यूटी थिकै, मिथिलाक देन थिकै जे रामके ओते प्रतिष्ठा कतहु नहि भेटलनि। मिथिलाके गणनामे एक नहि होइ छै, ओहिठाम जे नापल जाइ छै तऽ रामजी रामे, रामजी 2, 1 राम। एतेक आदर जनमानसमे जे कियाल नपै छै सेहो कहै छै रामजी रामे। रामके एतेक प्रतिष्ठा विष्णु रूपमे मिथिलामे भेटलनि। तऽ क्षमा करथ जो राम आई तो जननी करी बखान, हुनको तो भेटबे टा करतनि कांटक बीच मखान। हम देहाती राम नाम लय पकड़ी हाथ तराजू, आ बैसठ राम एक दिस सीता आगू बाकी पाछू। ई नहि कहब जे एहिमे पासंग छलनि हँ तऽ ओहि दिस झुकि गेला। बैसठ राम एक दिस सीता आगू बाकी पाछू, एसकर राम अयोध्यावासी नृप दशरथ के पूत। एसकर राम अयोध्यावासी नृप दशरथ के पूत, सीता मय भय सह राम पावल पद ब्रह्म अनूप। श्याम राम जो सघन जलद तो सद्यः सुरसरि सीता, बरसथु राम सकल धरणी तल से धरणी पुनि सीता। फेर सीता अब जी एहि सीता खंडकाव्यके जो लिखलहुँ तऽ तखन हमरा किछु गड़बड़ हुअ लागल। एकटा राम भक्तसँ पुछलियनि, यौ जी एना किया भऽ रहलैए? कहलनि आहि रे बा, कोनो मैथिलानीके पतिके अहाँ निन्दा करबै तऽ अहाँके ओ कहियो मोजर देत? अहाँके मायो अहाँके डाँटि देती, झौ किया बजै छह, चुप रह ने, हमरा ने केलनि, तोरा की होइ छौ? मातृभाव से ठीकै। हम सहमत भेलहुँ। हमरा भेल जे सीताके आराधनाके पद्धति की हेबाक चाही बन्धु, ताहि लेल हम एक सीता चालीसाक निर्माण कयल। आहू ओहि सीता चालीसामे केर आइ हम ई पहिल बेर ठीक जे 20 वर्षक प्रकाशनक बाद कोनो मंचसँ हम सीता चालीसाक स्वतः पाठ कऽ रहल छी। अपने सुनी और हम एकर किछु प्रति देबनि हिनका, और बादमे एकर जे की हेतै योजना से अमरनाथ जीसँ गप करब। हमरा ई माइक, अरे माइक स्टैंड एकटा दिअ ने यौ। सुनू, जय तु जानकी जनक नंदिनी जगतारिणी सीता, जय तु जानकी जनक नंदिनी जगतारिणी सीता, वेदवती जय जय तु मैथिली माता श्री सीता। नहीं जा रहा। जय तु जानकी जनक नंदिनी। देखियौ कते भांगठ होइ छै, बाजब जे से तहूमे 13टा भांगठ लागि रहल है, एखने देख लियौ। छोड़। जय तु जानकी जनक नंदिनी जगतारिणी सीता, वेदवती जय जय तु मैथिली माता श्री सीता, वेदवती जय जय तु मैथिली माता श्री सीता, जय तु जानकी जनक नंदिनी जगतारिणी सीता, भक्तिदायिनी मुक्तिदायिनी वरदायिनी सीता, जय अयोनिजा धरणी सुता जय माता श्री सीता, जय अयोनिजा धरणी सुता जय माता श्री सीता, कारण तत्व क्रिया फल देही वैदेही सीता, मिथिला गीता सहज सुमतिदा माता श्री सीता, शिव धनु सेवन गिरिजा पूजन राम रता सीता, शिव धनु पूजन गिरिजा सेवन राम रता सीता, प्रभुता समता ममता महिमा माता श्री सीता, अचल अहिवातक सचल स्वामिनी, अचल अहिवातक सचल स्वामिनी सबला श्री सीता सरला बिमला विपुल कीर्तिमयी माता श्री सीता। राम रतन धन धन धनमंती श्री लक्ष्मी सीता ज्वलित वर्तिका अथक सेविका माता श्री सीता। परम पुरुष पुरुषोत्तम प्रेयसी परम पुरुष पुरुषोत्तम प्रेयसी महारानी सीता। अतल वासिनी रघुकुल गंगा माता श्री सीता। ब्रह्म विनोदिनी सतत व्यापिनी सीता सीता सीता। असतनाशिनी अनघनाशिनी माता श्री सीता। भय भंजनी दुखहारिणी मैया भय भंजनी दुखहारिणी मैया राम प्रिया सीता। जगधात्री सुखदात्री देवी माता श्री सीता। धैर्य धारिणी गर्भगाहिनी जग जननी सीता। सकल चराचर स्वामिनी सुभदा माता श्री सीता। भासित भामिनी सतपथ गामिनी भासित भामिनी सतपथ गामिनी तापसी श्री सीता। नरहर नरहरि नागरी सब गुण आगरी माता श्री सीता। पति सेवारत पति सेवा व्रत पतित पावनी सीता। पति राखूं पति राखनि महती माता श्री सीता। मुनि मन हारिणी कवि गृहवासिनी मुनि मन हारिणी कवि गृहवासिनी लव कुश माता सीता। वनवासिनी मृदुहासिनी माता माता श्री सीता। गिरि गहवर सर सरिता सिकता कण कण श्री सीता। अजया विजया अमृतदायिनी माता श्री सीता। अग्नि ध्यान धरु ध्यान दियो अग्नि ध्यान धरु अग्नि स्नान करु ज्वाला शुचि सीता। स्वर्ण सदृश तन राम जड़ित मन माता श्री सीता। सती शिरोमणि रमा राममयी सती शिरोमणि रमा राममयी भवप्रीता सीता। जयतु भारती सदा सुनीता माता श्री सीता। प्रकृति स्वरूपा माया रूपिणी आदि शक्ति सीता। जय काली कल्याणी वाणी माता श्री सीता। अहि रावण महि रावण रावण संहारिणी सीता। अहि रावण महि रावण रावण संहारिणी सीता। रिद्धि सकल रिद्धिदायिनी सिद्धिदायिनी श्री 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 सीता। सकल रिद्धिदायिनी फिर से एक अहि रावण महि रावण रावण संहारिणी सीता, जय करुणामयी शांति स्वरूपा माता श्री सीता, सकल रिद्धिदायिनी सिद्धिदायिनी श्री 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 सीता, सकल कष्ट हरु विपत्ति नष्ट करू माता श्री सीता। आखिरी अथ सीता चालीसा के रही जपु रविंद्र सीता, गायन पठन मनन अनुशीलन माता श्री सीता। धन्यवाद। एकर गेबामे हमरा कनेक जे कष्ट भेल ताहि लेल क्षमा। आब बंद हो एखन और बहुत सब बात भेल। एकटा आखिरी बात कहब हम, सीता के दू रूप में आराधना हेबाक चाही। एकटा जानकी रूप, जानकी रूप हुनकर छनि जतऽसँ जन्म भेलनि आ जतऽसँ ओ सासुर चल गेली, तकर बाद तऽ ओ सीता भऽ गेली। सीताराम ओतऽसँ जाकऽ से होइ छै जे उद्भव जे एहिमे छै, प्रथम खण्डमे छै से उद्भव छै, तऽ उद्भवमे ओ बात अहाँके भेटत। आब सीता अन्तमे पाताल प्रवेश कऽ गेली, ई सबके बुझल छै कि सीता कथा खत्म भऽ गेलै, कि सीता समाप्त भऽ गेली। चिंताके बात छिकै, कारण यदि सीता आदि शक्ति जानकी जन जगदम्बा प्रकृति स्वरूपा सब किछु, तऽ पाताल जाकऽ मरि कोना जेती। हुनका कहने धरती हुनका रास्ता देलथिन आ हुनके कहने ओही धरतीसँ ओ उत्पन्न भेल रहथि। तऽ जखन ओ पाताल चल गेली तकर बाद से किछु दिन तक तऽ प्रतीक्षा केलखिन। हुनका भेलनि जे राम एता, हम ने रुसिके चल एलहुँ हँ अपना नैहर, लेकिन रामके अयबाक चाहियनि। राम नहीं एलखिन, कारण राम पताल गेल छलाह। अहि रावण महि रावण रावण संहारिण सीता, जखन राम आयल रहथि दशमुख रावणके मारिके तऽ बाँहि पुजबैत रहथि कि सीता हँसि देलथिन। कहलथिन हँसलहुँ किया? कहलथिन जे दशमुखके मारिकऽ की बाँहि पुजबै छी, पतालमे छथि अहि रावण, हुनका जाकऽ कने मारि कऽ आउ तखन कह। आ ओहिमे सीता हुनका सङ्गे गेल छलथिन हँ, तऽ हुनका भेलनि जे पताल तऽ देखले छनि, एतऽ चलता। तऽ लेकिन ओ से राम नहि एलखिन। राम जखन नहि एलखिन तऽ सीता एकटा पत्र लिखलखिन हँ रामके। अहाँ ओहि पत्रके सुनायब हमर मुख्य उद्देश्य। की खसि पड़तै यौ? चारि पाँती सुनू राम के नाम सँ, पत्र लिखलनि जे सीता धरा धाम सँ। अब पुतहु बेटी कोना लिखतै? धरी पहिलुक ध्यान तीन माता के ध्यान। पहिने सासुके गोड़ लगलनि, मैथिलानी छलियै। धरी पहिलुक ध्यान तीन माता के ध्यान, राम राजा के जय जय हे प्रीतम प्रणाम। भेल जिंदगी के गेंठ फुलवाड़ी के भेंट, भेल जिंदगी के गेंठ फुलवाड़ी के भेंट, नाम तहिए जोड़ायल अहाँक नाम सँ। चारि पाँती सुनू राम के नाम सँ। अब एकटा शंका अयलनि कि यदि हमरे स्नेह बस लंका गेलहुँ, राम वनमे विलाप करैत रहथि, तऽ कहलथिन जे यदि हमरे स्नेह बस लंका गेलहुँ तऽ पतालहुँमे आउ किए पाथर भेलहुँ। अहाँ यदि हमरे स्नेह बस लंका गेलहुँ तऽ पतालहुँमे आउ किए पाथर भेलहुँ। अहाँ कोना का हमरा बिसरिए गेलहुँ, अहाँ कोना का हमरा बिसरिए गेलहुँ। बाट तकिते छी एखनहुँ अपन गामसँ। चारि पाँती सुनू राम के नामसँ, पत्र लिखलनि जे सीता धराधामसँ। आब अथ उथ के छोड़ू, आब अथ उथ के छोड़ी एक निर्णय पर आउ। आब अथ उथ के छोड़ी एक निर्णय पर आउ। सफल राजा भेलहुँ तऽ सफल पतियो कहाउ, सफल राजा भेलहुँ तऽ सफल पतियो कहाउ। संग चूड़ी आ सेनुर एतहु अछि हमर, अहाँ बारल ने जायब कोनो सम्मानसँ। चारि पाँती सुनू राम के नामसँ। आबि अहाँ देखायब झलक जहिया, हम कोना खसायब पलक तहिया। आबि अहाँ देखायब झलक जहिया, हम कोना खसायब पलक तहिया। अहाँ बुझनुक छी बुझियौ निवेदन हमर, अहाँ बुझनुक छी बुझियौ निवेदन हमर। अहाँ कम छी कहू कोन भगवानसँ। चारि पाँती सुनू राम के नामसँ। ई मारुख सुनियौ कि हरण होयत हमर हम लंकामे जायब, हरण होयत हमर हम लंकामे जायब। सेतु सागर पर साजी अहाँ विजयी कहब। अयोध्यामे आनि फेर जंगल पठायब, अहाँ परिचित छलहुँ सब परिणामसँ। चारि पाँती सुनू राम के नामसँ। आगू सुनू कि कने बाजू हे प्रियतम जे ई की केलहुँ, कने बाजू हे प्रियतम जे ई की केलहुँ। अहाँ सोनाके मानि कोना सीता लेलहुँ। अश्वमेध यज्ञ केने छलाह है तऽ भेलै जे कोना हेतै बिना पत्नीके, तऽ सोनाके सीता बना कऽ तखन से अश्वमेध यज्ञ भेलै। राम जखन सीताके प्रतिष्ठित कऽ देलथिन सोनामे तऽ दोसर सीताके जगह कतऽ बचलै। कने बाजू हे प्रियतम जे ई की केलहुँ, अहाँ सोनाके मानि कोना सीता लेलहुँ। हम विदेहक धिया तेँ विदेही भेलहुँ, हम विदेहक धिया तेँ विदेही भेलहुँ। तथ्य राखब नुका हमर संतानसँ। चारि पाँती सुनू राम के नामसँ। आगू कि पतालहुँ सागर बहैत अछि पिया, चान कारी एतय आ सुरुज करिया। हम समैतहुँ न धरती तऽ जैतहुँ कतय, जीबि सकितहुँ कोना हम घटल मानसँ। चारि पाँती सुनू राम के नामसँ। आखिरी ठीक कि हम ने एखनहुँ अहाँसँ इतर भेल छी, हम ने एखनहुँ अहाँसँ इतर भेल छी। आब रघुकुल लए हमहूँ पितर भेल छी। धिया ससुरेमे नीक आ कि स्वर्गेमे नीक, हम मानिनी कहाबी अपन मानसँ। चारि पाँती। बन्धु, एहि सीता चर्चाके संगे हम अपनेसँ एखन विदाइ लै छी। धन्यवाद। सुन्दर। आओर तालीके गड़गड़ाहटसँ तऽ नहि लागल, ताली तऽ हिनका बेरमे एकदम बाजैत रहबाक चाही। जखन उठिकऽ एलखिन तखनसँ आओर जखन एहिठामसँ खतम कऽ कऽ उद्बोधन जखन गेलखिन हँ तखन तक आर बहुत चीज बात कहलखिन हँ बाबा, पसीना पसीना भऽ गेलखिन हुनका। पानि पियल जाउ, जल पिया दियौन। जखन ये ए सी हॉल छै तखन पसीना पसीना भेनाइके मतलब छै जे ओ कते हृदयसँ आओर कते मेहनत कऽ रहल छलखिन हेँ ओ बाजै कालमे, आओर कते ओज हुनकर वक्तव्यमे छलैए जे 80 वर्षके अवस्थामे ओ एते सुन्दर जकाँ हमरा सबके बीचमे अपन ओ प्रस्तुति देलखिन हेँ। सीता चालीसा जे अपन लिखने छथिन ओ ओकर ओ खुद ही स्वयं अहाँ सबके सामनेमे ओकरा ओकर पाठ केला है। एक बेर आओर जोरदार थोपड़ीसँ हुनका लेल। एहि बीच हमरा सबके सामनेमे आओर किछु अतिथि सब आओर जुड़ि गेला है, हमरा सबके बीचमे उपस्थित छथि। ओहिमे विनीत उत्पल जी देरीसँ पहुँचला है। विनीत जी एकर जे स्मारिका अछि ओकर सम्पादनमे हुनकर बहुत योगदान छलनि हेँ। विनीत जीके स्वागत अछि। मणिकांत झा जी हमरा सबके बीचमे सेहो शुरुएसँ छथि। अरुण कुमार मिश्र जी, रमाकांत जी अयला है, संदीप सांडिल्य जी छथि, पंकज मिश्र छथि, मुरारी झा छथि, शैलेन्द्र अछि, पंडित कौशल जी, भारद्वाज जी अयला है, रमेश झा जी अयला है, पंडित कौशल झा जी अयला है, ऋषि आबि गेला है, ऋषि मलंगिया जी जे एहिमे सहयोग कऽ रहल छथि हमरा सबके अजुका कार्यक्रममे। सङ्गहि हुनकर हमर हेमंत झा जी सेहो आबि पहुँच चुकला है। कल्याणी उषा जी अयली है आओर डॉक्टर प्रसून जी सेहो हमरा सबके ज्वाइन केला है। आब हमसब अजुका जे अध्यक्षीय वक्तव्यसँ पहिले हमसब डॉक्टर सविता खान जीके बजेबनि आओर हुनका कहबनि अपन उद्बोधन करैके लेल। सबटा चीज हुनका बुझल छनि, शुरूसँ वैदेही सङ्गे सेहो जुड़ल छथिन आओर अखन हमसब हुनका सुनब एक बेर जोरदार थोपड़ीसँ सविता जीके। सविता जीके बहुत रास मैथिलीसँ रिलेटेड, मैथिली सम्बन्धित बहुत रास काज सब छै। मैथिली मचान छै, पुस्तकके बहुत बढ़िआँ जकाँ हिनकासँ जे छै से एखन हमरा सबके बहुत योगदान भेट रहल छै। तऽ आउ मैडम सविता जी, अहाँ उद्बोधन करी। जोरदार थोपड़ीसँ मैडमके स्वागत करू। बहुत बहुत धन्यवाद अमरनाथ बाबू। बहुत नीक लागि रहल अछि जे 2016सँ जे एकटा यात्रा शुरू भेल और एकटा अलग कॉन्सेप्टके साथ जे छै से एकटा अलग विचारके साथ अमरनाथ जी एकरा शुरू केने रहथि। हमरा याद अछि जे एहिसँ पहिने 2016मे जे वैदेहीके ई जानकी उत्सव जे मनाबैके चेष्टा केलथि ताहिमे हमरा शामिल केलथि। ई आर अमित आनन्द जे छै से हमरा सङ्गे आयल रहथि आओर हमरा शामिल केला अपना टीममे। हमसब बहुत मनोयोगसँ एकटा एकर एकटा स्वरूप तय केने रहियै जाहिमे बौद्धिक चिन्तन जे छै से किछु हेतै आओर एकटा सांस्कृतिक किछु हेतै आओर सङ्गमे मैथिल अथीके लेने पुटके लेने जे छै से भोजन वगैरहके इएह हमसब कमोबेश एकर एकटा खाका जे छै से तय केने रहियै। देख रहल छियनि अमरनाथ बाबूके जे एखन तक ओकरा लऽ कऽ चलि रहल छथि आओर बहुत खुशी अछि जे ओकरा 3 सालसँ अनवरत जारी रखने छथि, 4 साल छनि आओर आगुओ जे छै से ओकरा जारी रखता। आओर ताहिमे सबसँ खुशीके बात ई जे ओ बौद्धिक संगोष्ठीके या परिचर्चाके जे छै से एकटा खास स्थान जे छै से देलखिन हेँ, ओकर जगह एखन तक बनेने छथिन आओर ओकर माध्यमसँ बहुत सारा साधारण लोक आओर विद्वान वगैरह आबिकऽ अपन मत जे छै से सीता पर की अलग अलग तरहके बात भऽ सकै छै, अलग अलग तरहके चिन्तन भऽ सकै छै, ओहिपर अपन जे मत छै ओ बाँटि सकै छथिन। ओकर एकटा स्पेस आओर स्कोप जे छै से अमरनाथ बाबू बनेने रखलथि हेँ, एहि लए हुनका बहुत बहुत धन्यवाद। आओर बहुत हर्षके गप अइ जे बहुत कठिनाइसँ एकटा राज्यके राजधानीमे एकटा एहन ई उत्सवके जारी रखने छथि जे अपना आपमे एक तरहसँ कहि सकै छियै जे जानकी हमरा सब लए किया महत्वपूर्ण छथि या जानकीके एहन कोन वैशिष्ट्य छनि, एहन कोन विशिष्टता छनि जकर वजहसँ जे छै हमसब जय मिथिला, जय जानकी या जय मैथिली करैत रहू। हुनका हमरा नजरमे, हमरा जे समझमे आबि रहल अछि जे सबसँ पैघ वैशिष्ट्य छनि जे एकमात्र स्त्री छथिन जे अवतार छथिन। ओहिसँ पहिने अहाँ जतेक अवतारमे देखबनि ओ सबके सब पुरुष छथिन। सीता एकमात्र स्त्री छथिन जे अवतारके स्वरूपके तौर पर जे छै से हमरा सबके बीच आबै छथि। आओर हमर सबके सौभाग्य ई अछि जे जाहि भूमिसँ हमसब आबै छी, जे भूभागसँ हमसब बिलोंग करै छी, ओकरा एकटा एहन गौरवके एकटा अवसर प्राप्त भेल छै जाहिमे एकटा स्त्री जे छै अवतारके तौरपर अबै छथिन आओर हुनका स्वीकार्यता जे छनि, मने एक तरीकासँ अहाँ कहि सकै छियै सब तरहसँ स्वीकार्यता हुनका भेटै छनि। लेकिन ओहि स्वीकार्यता सङ्गे कएटा सवाल सेहो छै, प्रश्न छै। आओर नीक बात छै, मिथिलासँ आबै छी तऽ हमरा लगैए जे बीइंग मैथिल होइके या मैथिल होइके जे पहिल जे एकटा लक्षण हेबाक चाही ओ छै कखनो भी अपन प्रश्नके जे छै, जकरा मोनमे प्रश्न उठनाइ बन्द भऽ जेतै, हमरा लगैए ओकर मैथिलपन खतम भऽ जेतै। मैथिल छी तऽ प्रश्न एबेटा करत, कियाकि अहाँके बौद्धिक चिन्तन भऽ रहल अइ, अहाँके माइंड जे छै से एक्टिव अइ, अहाँके दिमाग जे छै से हमेशा सोचैए, चिन्तन करैए, आओर प्रश्न ओतहिसँ उपजै छै। तऽ सीताके लऽ कऽ प्रश्न सबसँ पैघ की छनि? सीताके लऽ कऽ सबसँ पैघ प्रश्न ई छनि जे हमसब हुनका बेकार जे छै से सब बादमे आदर्श आदर्श घोषित करै छियनि। अहाँ हुनकर जन्मके देखियौन, ओ अयोनिज छथिन। हुनका जन्मके सङ्गे जे सबसँ विशिष्ट बात छै ओ आदर्श अवस्था जन्मके नहि मानल जाइ छै। विवाह, विवाह जे छै से जे दिन सीताके विवाह छनि ताहि दिन अधिकांशतः अपना सबके भूभागमे बेटीके विवाह नहि कयल जाइ छै, नहिए हुनकर विवाहके आदर्श मानल जाइ छनि। तकर बावजूद एहन की छै जे माटिसँ उपजल सीताके सब जगह कियो, कियाकि माटिके अहाँ नकारि नहि सकै छियै। सीता माटि छथिन, ओ माटिसँ निकलल छथिन, ओ माटिएसँ निकलल छथिन आ माटिएमे प्रवेश केने छथिन। तऽ एक तरीकासँ जाहि दिन ओ स्थिति आबि जेतै जे अहाँ माटिके बिना जी सकै छी, हमसब माटिके बिना नहि जी सकै छी, ओ हुनकर स्वीकार्यताके या हुनकर एक तरीकासँ कहि सकै छियनि ओमनी प्रेजेंसके, सीता हर जगह छथिन, ओ कणकणमे छथिन, ओ माटिमे छथिन आ फेर माटिएमे जे छै से ओ प्रवेशो लेने छथिन। सीताके सबसँ पैघ हम वैशिष्ट्य जे छै से एहू बातके मानै छियनि। तहन दोसर बात छै जे सीताके रिप्रेजेंटेशन हमरा सबके प्रतिनिधित्व कतऽ कतऽ भेटैए। मिथिलामे जे छै से दू किस्मके रामायण लिखल गेल। एकटा रामायण लिखल गेल चन्दा झाके रामायण जाहिमे ओ आबै छथि, आओर दोसर लिखल गेल लालदासके रामायण। लालदास रामायणके अलावे अपन रामेश्वर चरित रामचरित मानसके अलावे जे छै से ओ एकटा आर लिखला, ओ ओकर नाम छै जानकी रामायण। ओहिमे जे सीताके चित्रण छनि, एखन जे अमीश त्रिपाठीके बात होइ छलै Sita the warrior daughter of Mithila जे छै, ओहिमे वएह चित्रणके उठा कऽ जे छै से अंग्रेजी स्वरूप जे छै से हाजिर कऽ देलखिन हेँ। ओहिमे सीता कतहुसँ अबला नारी नहि छथिन। ताहि दुआरे मिथिला जे छै से पहिल बेर हमरा लगैए मैथिल चिन्तनमे ई बात उठलै जे सीताके दैहिक शक्तिके, जकरा एकटा कहै छियै जे अपना सबमे एकटा बौद्धिक शक्ति सेहो होइ छै आ दैहिक शक्ति सेहो होइ छै। जतऽ रामके दैहिक शक्तिके प्रदर्शन जे छै से रावणके हुनकर वध करैमे या हुनका पुरुषमे जे छै से सर्वोत्तम होइमे एकटा प्रमुख कारक छै जे ओ रावणके वध केलखिन, तकर मतलब शारीरिक सौष्ठव हुनकामे रहनि, शारीरिक शक्ति हुनकामे रहनि। वएह चीज लालदास जे छै से प्रमाणित केने छथिन या एक तरीकासँ ओहि एलिमेंटके आनने छथिन जहन ओ अपन रामेश्वर चरित रामचरित मानसमे जे छै से सीतासँ सहस्त्र रावणके वध कराबै छथिन। ओ दशकंधके वध केने रहथिन राम, जेकि सहस्त्र रावणसँ गिनतीमे एक तरीकासँ या शक्तिमे देखबै तऽ कम पड़लै। सीता जे छै से सहस्त्र रावणके वध कऽ कऽ खाली बौद्धिके स्वरूपमे नहि, अपन शारीरिक आओर दैहिक शक्तिके सङ्ग जे छै से सामने आबै छथिन। आओर ओ सीताके एकटा शक्ति अवतारणाके जे छै शक्ति अवधारणाके सङ्ग जे छै से बहुत नीकसँ हुनकर स्थापना करै छथिन। तऽ ई एकटा खास बात भेल जे अपन सबके चिन्तनमे सीता एकटा अबला आओर त्यागके मूर्ति आओर एहन सिर्फ एकटा स्त्री के रूपमे नहि आबै छथि जे सब दिन प्रताड़ना झेललखिन, दुःख झेललखिन, कष्ट बहुत उठेलखिन आओर ओहिना पृथ्वीमे प्रवेश लऽ लेलखिन, बल्कि सीता अपन सबके जनमानससँ रचनामे आओर लोककण्ठमे सेहो एकटा एहन स्त्रीके तौर पर आबै छथि जेकि शक्तिसँ परिपूर्ण छथिन, जेकि शक्तिके एकटा स्वरूपा छथिन आओर हुनकासँ जे छै से शक्तिके बहुत सारा अवतार जे छै से जन्म लेने छै। आब प्रश्न ई उठै छै जे की सीताके ई चित्रण जे छै से खाली रामायण तकमे सीमित छनि? रामायण एकटा साहित्यिक ग्रन्थ भेल, ओकर कालखण्ड की छै, रामायण कहिया लिखल गेल, कखन लिखल गेल, एहि सब डिबेटके परे सीता जे छै से खाली एकटा रामायणके, किछु लोक कहै छथिन जे रामायण काल्पनिक छै, किछु इतिहासकार ओकरा साबित करऽ चाहै छथिन जे रामायण सचमे भेल छै। ओहि डिबेटमे बिना गेने रामायण काल्पनिक छै या लौकिक छै, पर ई सच छै जे सीता जे छै से एकटा सत्य छथिन। सीताके नहिए जन्मके आख्यान केओ नकारि सकैए, नहिए हुनकर अन्तर्राष्ट्रीयता केओ नकारि सकैए। अहाँ जावा, सुमात्रा, फिजी, अहाँ जतऽ जाउ रामायण सब जगह छै। आ रामायणमे अहाँ एकटा बात बहुत खास देखबै सीताके लऽ कऽ, जे रामके पात्र जे छै से कॉन्स्टेंट छनि, लेकिन सीताके पात्र जहन अहाँ खास कऽ तेलुगु रामायण पढ़ै छी या तमिल रामायण पढ़ै छी, सीताके चित्रण जे छै से बहुरङ्गी छनि। सीता एकटा एकटा कहि सकै छी जे बहुरूपिया छथिन। ओ जाहि किस्मके क्षेत्रीय भाषाके रामायणमे प्रवेश करै छथिन, ओतऽके चिन्तनके स्वरूपमे ओ एकटा शक्तिके रूप धारण कऽ कऽ आ बहुत उन्मुक्त आ स्वच्छन्द स्त्री चरित्रके तौर पर सामने अबै छथिन। नहि कि एकटा जेना अहाँ तमिल रामायणके लऽ लिअ, तमिल रामायणमे सीता केहन छथिन, सीताके कोन रूप छै जे हमसब स्वीकारै लए तैयार छी या देखैके चेष्टा कऽ रहल छी। सीता तमिल रामायणमे ई हुनका हमेशासँ कहल जाइ छनि जे पतिव्रताके तौर पर हुनकर एकटा चित्रण कयल जाइ छनि जे एक्सट्रीम फॉर्म रहथिन, मने ओहिसँ बेसी पतिव्रता स्त्री जे छै से मिथिला नहि देखलकैए या जनमानस नहि देखलकैए। जहन अहाँ तमिल रामायण पढ़ै छी तऽ ओहिमे सीता जे छै रावणके चित्रण जे छै वनवाससँ अयलाके बाद अपन पैरके कंगुरिया आङ्गुर पर जे छै से रावणके फोटो बना रहल छथिन, एकटा चित्र जे छै से बना रहल छथिन, आ ई करैत हुनका राम देख लै छथिन। तहन जे सीताके ओ मिथक टूटै छै, जे मिथक हमसब पतिव्रता स्त्रीके तौर पर हमेशासँ हुनकर जे छै से प्रदान करैत एलियनि हेँ, जे सीता जे छै से सिर्फ रामके लेल आ राम सिर्फ सीताके लेल। हमरा लगैए सीता ओहि स्वच्छन्दताके, सीता स्त्रीके एकटा मोन सेहो छै, एकटा मन छै स्त्रीके, जे मनमे ओ अगर वनवासमे ओ रावणके सङ्ग किछु समय बितेलखिन तऽ सम्भवतः हुनका मनोविज्ञानमे रावणके कतहु ने कतहु एकटा चित्रण बनि गेल रहनि, जाहिसँ ओ भावनात्मक लगावसँ नहि रहि रहल छलखिन हेँ। एकर स्कोप सेहो जे छै से सीतेके चरित्रमे भेट सकैए। ई बाध्यता नहि अछि हमरा सब लए जे हम खाली मैथिली रामायण पढ़ी चाहे वाल्मीकिए रचित रामायण पढ़ी। अगर अहाँ सीताके चित्रण अलग अलग रामायणमे देखबाक कोशिश करबै, चेष्टा करबै, तऽ अहाँके प्रतीत ई हैत जे सीताके चरित्रमे जतेक विविधता, जतेक किस्मके अहाँ मनोवैज्ञानिक, आइ काल्हि हमसब कहै छियै, आइ काल्हि हमसब मनोविज्ञानके बहुत प्रधानता दऽ रहल छियै। मनोविज्ञान सब चीजके व्याख्या कऽ रहल छै, सब चीजके निर्धारण कऽ रहल छै, एकटा मानक तय कऽ रहल छै। ओतऽ स्त्री मनोविज्ञानके या फिर जे हमसब जकरा आधुनिक भाषामे जकरा हमसब फेमिनिस्ट डिस्कोर्स कहै छियै, ओहि फेमिनिस्ट डिस्कोर्सके, ओहि स्त्रीवादी व्याख्याके सबसँ सशक्त चरित्रके रूपमे जाहिसँ बेसी विविधता, चाहे हुनकर शारीरिक सौष्ठव होइन, चाहे हुनकर हुनकर एकटा बौद्धिक चिन्तन होइन, ओ मानक तय करै छथिन। ओ हठके प्रतीक सेहो छथिन। जहन ओ वन जाइके रामके, राम वन तऽ रामके जाइके रहनि, सीता किया सङ्गमे गेलखिन? ओ तऽ आरामसँ डोमेस्टिसिटीके अगर एतेक बेसी ओ प्रतीक रहथिन, अबला नारी रहथिन तऽ घर पर रहितथिन। नहि, ओ हठ करै छथिन, कियाकि ओ मानक तय करै छथिन जे पतिके सङ्गे जँ रमनाइ जे छै से पत्नीके धर्म छै, तऽ ओ जे छै से हुनका सङ्गे जतऽ पति रहथिन तऽ ओतऽ सीता रहथिन। ओ हुनकर हठसँ जे छै से एकटा नया मानक तय करै छै, एकटा धर्म तय करै छै जे पत्नीके धर्म की छै, की भऽ सकै छै। सीता ओ सारा मानक तय करै छथिन, ओ सारा परिमाणके जे छै से कायम करै छथिन, जाहिसँ ओ एकटा नव किस्मके पत्नीके अवधारणाके सामने लऽ कऽ आबै छथिन, जे सिर्फ घरमे सिमटि कऽ अपन पतिव्रता धर्म जे छै से पालन नहि करतै, ओ अपन पतिसँ नहि विचरण करतै, ओ पति जतऽ रहतै ओहि पत्नी ओकर धर्म जे छै से ओकरा ओतऽ ओतऽ लऽ जेतै, ओहि तरीकासँ चलतै। ओ एहि पैमानाके, एहि मानकके तय करैवाली सीता छथिन। दोसर बात जे सीतामे एकटा आर एलिमेंट जे छै से बहुत हुनका प्रमुखतासँ हमरा सबके लेल खास बनबै छनि। ओ खासियत हुनकर ई छनि जे जतऽ ओ एलिट परिवारसँ, एलिट परिवार, सम्भ्रान्त परिवारसँ, सम्भ्रान्तमे जन्मल छथिन, जनकके पुत्री छलखिन हेँ, दशरथके पुतोहु छथिन, ओतहि हुनकामे वनवासी होइके जे छै 14 साल पहिने वने बिताबै छथिन, फेर अपन बाल बच्चाके जे छै से वनमे लऽ कऽ जे छै से ओकर पालन पोषण करै छथिन। एकटा साधारण गप नहि छै, एकटा सम्भ्रान्त राजकीय पृष्ठभूमिसँ आयल स्त्री। ताहि दुआरे सीताके चरित्रमे हमरा सबके जहाँ एकटा सम्भ्रान्त स्त्रीके एकटा तत्व भेटैए, ओतहि वनमे या एकटा कनेक्ट छै, एकटा वनसँ राज परिवार तकके, राज्य आओर वनके जे एकटा कनेक्ट छै, सीता हमरा लगैए ओकरा बहुत बहुत स्ट्रांगली जे छै, बहुत बहुत मजबूतीसँ जे छै से स्थापित करै छथिन जे केना एकटा स्त्री एकटा कनेक्ट भऽ सकै छै वन आओर राज्यके बीचमे। तऽ एकटा अद्भुत हुनकामे एलिमेंट छनि जे हुनका मिथकके तौर पर, जे हुनका लोक चेतनामे एकटा एकदम खास चरित्रके तौर पर जे छै से सामने लाबै छनि। एकर अलावा जे छै हमसब आइ काल्हि बहुत चिन्तन एहि बातपर भऽ रहल छै जे ऑल्टरनेटिव की भऽ सकै छै। हरेक चीजके हमसब विकल्प खोजै छियै, वैकल्पिक की भऽ सकै छै। सीता ओ सारा वैकल्पिक माध्यम हरेक चीजके अथी करै छथिन। जेना एकटा बहुत खास प्रसङ्ग छै जे हमरा सबके जे हमर सबके जे संसार अइ, जे हमर सबके समाज अइ, सामाजिक चिन्तनमे अलगावके जे छै से कोनो प्रावधान नहि छै। जे डिवोर्स जे छै, तलाक जे छै, ओ एकटा पश्चिम चिन्तनमे आबै छै। तलाकके समानार्थी शब्द जे छै से अहाँके मैथिल चिन्तनमे नहि भेटत जेनरली। अहाँ एकरा खोजैके कोशिश करू, हम पता चलत हमरा कहब। ओहि तलाकके आर मने वैधानिक तौर पर अलगावके आर मानसिक तौर पर अलगावके एकटा वैकल्पिक व्यवस्था लऽ कऽ सीता आबै छथिन, जतऽ ओ रामके छोड़ि दै छथिन। अगर हुनका हुनकर मानके अपमानके अगर एकटा व्यवस्था या ओकर मान जे छै से राम हुनकर पति नहि राखि सकै छथिन, तऽ मानके बिना नहि रहथिन। ठीके कहलखिन सर अपने जे ओ मानिनी छथिन। जे हम एलिमेंट देखै छियनि भीष्मके माँमे, जे मत्स्यगंधा एकटा प्रावधान कऽ के आयल रहथिन विवाहमे, ओ जहन एंटर केने रहथिन तऽ कहने रहथिन जे जाहि दिन अहाँ हमरासँ प्रश्न पूछब आ जाहि दिन अहाँ हमर अवमानना करब, ओहि दिन हम अहाँके सङ्ग नहि रहब, हम घुरिकऽ जे छै से नहि ताकब। इएह एक्जैक्टली जे छै से सीता करै छथिन। ओहि मानकके या ओहि अलगावके तत्वके एतेक वैकल्पिक व्यवस्थाके तौर पर आबै छथिन जे हुनकर पत्नी भेनाइ ओ बन्द नहि करै छथिन। एखनो हमसब सीताराम कहै छियै, सीतारामके पत्नी छथिन, कहियो जे छै से रामसँ अलग नहि भेलखिन, हुनकर कोनो तलाक नहि भेल छनि। लेकिन सीता जे छै से हुनका छोड़िकऽ ई साहस राखै छथिन जे राम अगर हुनकर मान नहि राखलखिन तऽ पतिके तौर पर हुनका सिर्फ हुनकर राजा होइके नाते ओ रानी बनिकऽ बैसल नहि रहथिन, ओ हुनका छोड़िकऽ जे छै से ओहि धरतीमे प्रवेश करै छथिन जतऽसँ आयल छथिन, जतऽसँ हम बिलोंग करै छी, जतऽसँ हम अपन अथी राखै छी, हम ओतहि जा रहल छी, हमरा राजपाटके रानी बनैके कोनो चिन्ता नहि अइ। ओ मोहभङ्गके जे छै से सीता एकटा प्रतिमान कायम करै छथिन जे जतऽ आदर्श अवस्थाके अगर विवाहमे कोनो सम्भावना नहि बने तऽ स्त्री एकटा कदम उठा सकै छै जतऽ ओ अलगावके अपन खास किस्मके बिना मने एक तरीकासँ अलग भेने ओ अलग सेहो भऽ सकै छै, ओ अपन एकटा रास्ता अपना सकै छै। हमरा लगैए जे हुनकर पृथ्वी प्रवेशके जे लास्ट हुनकर जाहिपर बहुत नीक एकटा मृदुला जीके जे छै से किताब छनि सीता पुनि बोली, ओहूमे बहुत मार्मिक चित्रण एकर ओ कयने छथिन। एकटा उषा किरण खानके बहुत नीक महाकाव्य छनि जाहिसँ पहिने, ताहिमे जे छै से बहुत नीक एकर चित्रण छै जे सीता केना एकटा वैकल्पिक प्रयोग करै छथिन जाहिसँ ओ रामके अपन पत्नी होइके हुनका पत्नीके एकटा आदर्श अवस्था जहन ओ नहि केलखिन तऽ हुनका ओ छोड़िके जाइके हिम्मत राखै छथिन। हमरा लगैए जे वेस्टके पश्चिमके स्त्रीवादी सोच पता नहि कहिया आयल हेतै आओर कहियासँ जन्म लेलकै, ओकर बहुत बेसी जे छै से ओकर तहमे हम नहि जायब। 1960-70 के दशकके हार्डली जे छै से ओ घटना छै। डेफिनेटली रामायण ओहिसँ पहिने तऽ लिखले गेल छै आओर ओहि सबमे ओहि सब रामायणमे एहि स्त्रीवादी सोचके एतेक मजबूतीसँ संकल्पनाके जे एकटा वैकल्पिक अथी धारा प्रदान करै छथिन, चाहे ओ अपन पतिसँ नहि वनगमन होय, चाहे पतिके जे छै से बगैर अपन बाल बच्चाके वनमे पोसिकऽ जे छै से ओकरा फेर जे छै से राज परिवारके सुपुर्द केनाइ होय, आ ओ सारी चीज ओ सारा कला सिखाकऽ अपन ओ राज परिवारके वापस करै छथिन पुत्रके। कोनो कोनो कलासँ ओ वञ्चित नहि राखै छथिन अपन दुनू पुत्रके। लेकिन खास बात ई छै जे वनके समाजमे ओ वनवासी भऽ कऽ जे छै से दुनू पुत्रके अपन पालन पोषण करै छथिन आ तकर बाद बिना कोनो मोह देखेने एकटा वैकल्पिक व्यवस्था अपन कायम कऽ कऽ फेरसँ धरतीमे समा जाइ छथिन। तऽ सीता ओ माटि छथिन, सीता ओ अवतार छथिन, सीता ओ वैकल्पिक व्यवस्था छथिन, सीता कोनो अबला नारी नहि छथिन, सीता जे छै ओ स्वच्छन्दता छथिन आ सीता एकटा चिन्तक छथिन। सर्वप्रथम हमरा सबके ई आइडेंटिफाई करबाक चाही जे एकटा स्वतंत्र चिन्तनके धारा जे छै ओ सीतामे हमसब देख सकै छी जे केना एकटा स्त्री जे छै से बिल्कुल अपन राह खुद चुनै छै, सारा अपन जे छै से खुद बनबै छै। कोनो पहिनेसँ जे मानक बनायल गेल छै या पहिनेसँ जे रास्ता बनायल गेल छै ओकर पालन जे छै से सीता कतहु नहि करै छथिन। ओ अपन मनसँ, अपन विवेकसँ, अपन चिन्तनसँ अपन धारा तय करै छथिन। हमरा लगैए जे प्रत्येक मैथिल स्त्रीके अगर सीतासँ किछु सिखबाक छै तऽ सिखबाक चाही ई जे अपन विवेकसँ, अपन स्वविवेकसँ, अपन चिन्तनसँ, अपन चिन्तनशीलतासँ अपन जीवनके एकटा नया परिभाषा ओ गढ़थि आ ओहिसँ कएटा आर परिभाषा विवाहके, धर्मके अपने आप जन्म लेतै, स्त्रीवादी सोचके। बहुत बहुत धन्यवाद अहाँ सबके जे हमरा सुनलहुँ। एखन हमसब विभिन्न आयाम जे सीताके जीवनके विभिन्न आयाम और ओकरा केना मैथिल नारीसँ जोड़लखिन, से हमसब बहुत बढ़िआँ एखन हुनकासँ सुनलहुँ सविता जीसँ। सविता जी दूटा चीज ओहिमे कहलखिन, ओकरा हमहूँ बड़ा ध्यानसँ सुनै छलियै। ओहिमे कहलखिन जे सीताजी पैरके औँठासँ एना रावणके चित्र बनेलखिन। हमरा बचपनेमे रामायण महाभारत हितोपदेश सब बाबा सबटा हमरा बतेने छलाह जखन हम बाल्यावस्थेसँ, तऽ ओहि टाइम हमरा ई प्रसङ्ग सेहो बाबा बतेने छलाह हेँ। सम्भवतः ओकर दोसर आयाम मैडम अहाँ कहलियै, हमरा ओ बतेने छलखिन हेँ जखन ओ धोबीवला जे घटना होइ छै आओर जखन राम जखन सीताके लऽ कऽ पहिले रावणके ओहिठामसँ जखन लङ्कासँ आबि जाइ छथिन आ धोबीवला जे घटना होइ छै ओकर बीचके ई घटना छियै। एक दिन अहिना बातचीतके क्रममे सीताजीके राम पुछलखिन जे सीता कहू जे एतबा दिन अहाँ ओहिठाम रहलहुँ, बहुत दिन रहलहुँ ओहिठाम, समय व्यतीत केलहुँ, तऽ रावणके केहन अहाँके चित्र अहाँके मोनमे बनैए, अहाँ ओकरा जे देखलियै ओकर एहिठाम फोटो बनाउ, ओ हुनका ओ चित्र बनाउ। तऽ ओ कहलखिन सीता जखन बनेलखिन हाथसँ किछु बनेलखिन देवार परमे, तऽ खाली औँठाटा बनेलखिन, मोटका टाका औँठा एकटा। तऽ कहलखिन ई तऽ औँठाके चित्र बनेलहुँ हेँ, हम तऽ अहाँके कहलहुँ रावणके चित्र बनाबै लए, रावण केहन छलैए से अहाँ कहू। तऽ कहलखिन जे हम तऽ ओहिठाम एना कऽ बैसल झुकल रहैत रही ओहि वृक्ष तरमे, ओ आबै तऽ हम बहुत मुश्किलसँ हुनकर औँठेटा हम देख पेलियै, हुनका हम आओर किछु नहि देख पेलियै। तऽ ओ औँठा ताहि दुआरे हम एतबे हम रावणके हम एतबे देखलियै, तऽ हम ताहि दुआरे हम इएह चित्र हम बनेलहुँ हेँ। तऽ हमरा ई रामायणके ओ प्रसङ्गके जे अपने कहलियै मैडम, ओ हमरा लग एखन ई बुझल छल। एकर दोसर आयाम अहाँ एकटा कहलियै। दोसर राम मृदुला सिन्हा जीके किताबके बात केलियै। मृदुला सिन्हा जीसँ हमरा बहुत बातचीत भेल ओहि सीता पुनि बोलीके परमे सेहो, आ हम हुनकासँ प्रश्न केलियनि जे जखन सीताजी जखन भूमिमे जाय लगलखिन तऽ की ओ रामके माफ कऽ देलखिन, कि क्षमा कऽ देलखिन की? तऽ मृदुला जी हमरा कहलथि जे नहि, ओ ओकर एकटा हम बहुत सुन्दर हम अहाँके प्रसङ्ग बताबै छी। जखन ओ धरतीमे जाय लगलखिन तऽ राम हुनका रोकैत रहलखिन, बात करैत रहलखिन किछो, तऽ ओ हुनका दिस तकबो नहि केलखिन। आब अहाँ अपने बुझि लियौ जे हुनका क्षमा केलखिन कि नहि केलखिन। ई प्रश्न अनुत्तरित अछि अहाँ सबके लेल अछि जे जखन ओ हुनका दिस नहि तकलखिन घुमिकऽ तऽ ओ माफ केलखिन कि नहि केलखिन। बहुत सुन्दर एखन व्याख्यान, बहुत बढ़िआँ चर्चा, बहुत बढ़िआँ जकाँ चलि रहल छै आओर एहिपरमे बहुत पैघ डिस्कोर्स भऽ सकै छै, बहुत पैघ एहिपरमे चर्चा भऽ सकै छै, लेकिन समय अभाव छै आओर बहुत रास कार्यक्रमो एखन सांस्कृतिक कार्यक्रम सेहो बचल अछि, एखन सम्मानके जे प्रक्रिया छै सेहो बचल छै। आओर हम आब एहि कार्यक्रमके जे संगोष्ठीके जे अध्यक्षता कऽ रहल छथिन आइके अन्नपूर्णा झा जी, अन्नपूर्ण, हुनका हम आमन्त्रित करबनि। ओहिसँ पहिले कनि हुनका बारेमे बता दी, ओ जे अजुका अध्यक्षीय उद्बोधन करती ओ रेजिडेंट एडिटर छथिन सेंट्रल हॉलमे जे पार्लियामेंटके मैगजीन छै। 28 वर्षके हुनकर जर्नलिज्मके एक्सपीरियंस छनि, अनुभव छनि। चीफ रिपोर्टर ओ UNI के रहि चुकल छथिन आओर 8 वर्षके रहथिन तखने ओ दिल्ली आबि गेलखिन आओर हुनकर पिताजी जे छलखिन हेँ से दिल्लीमे छलखिन हेँ आओर DU मे MSc botany केने छथिन मैडम। एहन प्रतिभा हमरा सबके सामनेमे छथि। आओर तऽ बहुत बड़का लम्बा बायोडाटा छै तऽ लेकिन समय कम अछि तऽ हम एतबी अहाँके कहि सकब। मधुबनीके छथिन, दिल्लीमे सम्प्रति मतलब 8 वर्षके जखन रहथिन तहियासँ छथिन, 28 वर्षके अनुभव। मैडम अहाँके स्वागत अछि, अपने आउ आओर हमरा सबके बीचमे जे लोकसब छथिन हुनकासँ अपन अध्यक्ष उद्बोधन दियौन। अहाँ सबके नमस्ते या प्रणाम। आ हमरा जहन शुक्र दिन कहला जे अध्यक्षता करबाके ई प्रोग्रामके यानी कि जन्मोत्सव समारोहके, तऽ सबसे पहले हमरा प्रश्न आयल कि हम सीताके कते जनै छियनि। हम बहुत बच्चामे दिल्ली आबि गेल रही, लेकिन जनमानस जे मिथिलांचलके वासी है, कोनो महिला है जे मिथिलांचलके, ओकरा अंदर सीता छै। चाहे अहाँके शादी ब्याहके परम्परा हुए, चाहे कतहु परम्परा हुए, ओहिमे सीता छै। एंड हमरा लेल जे सीताके सबसँ बड़का, हम सीताके विमेन एम्पावरमेंट, नारी शक्तिके प्रतीक मानै छी। जेना हमरा सब पूर्व वक्ता सब बतेलखिन जे सीताके चरित्रके बहुत आयाम छै। आ सीताके चरित्र रामायण के लिखला वाल्मीकि पुरुष, तुलसीदास पुरुष, एकटा पुरुषके नेत्रसँ सीताके एकटा देखायल गेलै कि ओ पतिव्रता औरत छलथि है, पतिके साथ जंगल गेलथि। रावण जे कि शोषण या जे ओकरा अहाँ कहि सकै छियै जे प्रतीक छै जे अहाँके छल करैए, ओकरा बहुत ओ लोहा लेलथि। विदेशमे जाकऽ, लङ्कामे जाकऽ ओ रावणके सामने झुकलथि नहि। तऽ हमरा लेल सीता जे छथि ओ स्त्री शक्तिके प्रतीक छथि। लेकिन सबसँ पहिले सीता जानकी जन्मोत्सव जे मनबैके सबसँ बड़का रेलेवेंस हमरा लागि रहल अइ कि अगर मिथिलाञ्चलवासी अपन हर लड़कीके ओ शक्ति दैथ। बहुत नीक लगैए जहन आइके समयमे पाग पहिरायल जाइ छै औरत सबके कोनो सभामे, ई बहुत यूनिक बात छै। हमरा नहि याद अइ जे बचपनसँ हम कहियो कोनो सभामे औरतके पाग पहिरेनाइ देखने रहियै, तऽ ई चेंज भऽ रहल छै। आ जावे तक मिथिला जानकी अपन औरतके शक्तिके कद्र नहि करथिन, ओकरा आगू नहि बढ़ेथिन, चाहे शिक्षाके रूपमे चाहे रोजगारके रूपमे, हम जानकी महोत्सव सही मायनेमे नहि बना सकै छी। महिला सीताके हम सम्मान तखने दऽ सकै छियै जहन हम हर लड़कीके, हरेक घरके जे लड़की छै ओकरा हम शिक्षा दिए, ओकरा हम आगू बढ़ाबी। आ जानकीके धरोहर, ओकर ज्ञान विज्ञान जे विदुषु सीता छलथि, सीताके बारेमे कहल जाइ छै जे ओ मतलब बहुत बड़का पंडित सेहो छलथि, हुनका बहुत चीजके ज्ञान छलनि। तो हम चाहै छी जे हर सीता हर घरमे लक्ष्मीके रूपमे, सीताके रूपमे लड़कीके सम्मान होय, ओकरा पढ़ाइ लिखाइके जे एहि तरहसँ जेना ओ बतेलथि, सीताके अभिमान सेहो छलनि हेँ, ओ रामके प्रतीक्षा केलखिन भूमिगत भेलाके बाद। हमरा लेल ई प्रश्न बहुत बड़का छलै कि एक औरत अपन मानके साथ पतिके छोड़ि कऽ जा रहल छै, लेकिन प्रतीक्षा सेहो छै ओकर नजरमे। सहीमे अगर कोनो पुरुषके साथ सीता रावण हुनका लऽ गेलनि तऽ इहो एकटा आयाम भऽ सकै छै स्त्रीके चरित्रके, जे अहाँ बहुत बढ़िआँसँ विवरण केलियै। तऽ हम सीताके पर विद्वान नहि छी हमरा, लेकिन सीताके हम विमेन एम्पावरमेंटके स्वरूप मानै छी। एंड हमरा लेल जानकी जन्मोत्सव तखने सफल हैत जहन हर लड़की, मिथिलाञ्चलके हर लड़की आगू अबै, बढ़ै, अपन अपन क्षेत्रमे विस्तार करे और अपन परिकल्पना जे ओकरा जीवनमे चाहिए ओ कॉज करे। ओकरा वएह, ओकरा खाली घरमे पतिके सेवा करैवला या बच्चा पालैवला नहि मानल जाय, ओकर अपन अस्तित्व होय, ओकर अपन सम्मान होय, ओकर मानके रक्षा होय, ओकर सम्मान सब जगह कयल जाय। से जानकी जन्मोत्सव के हम हिमायती छी आ ओहि लेल हम ठाढ़ छी। धन्यवाद अहाँ सबके। धन्यवाद श्रीमती अन्नपूर्णा झा जी के, जे बहुत अपन सारगर्भित अपन वक्तव्यसँ हमरा सबके एखन उद्बोधन देलथि और बहुत बढ़िआँ लागल मैडम। आर एखन हमरा सबके समक्ष और जे हमर सबके बीचमे जे उपस्थित भेला है, किछु नाम हम लेबऽ चाहब। शंकर सिंह जी हमरा सबके बीचमे अयला है, ओ पोखरिके जीवित करैके बहुत बड़का जे छै प्रयास जारी केने छथि, हुनको लेल एक बेर जोरदार ताली बजा देल जाउ। रचना शाही जी उपस्थित छथिन, जे गरीब बच्चा सबके पढ़बैत रहै छथिन, ओहो उपस्थित छथि हमरा सबके बीचमे, हुनको स्वागत करै छी। अनिल झा जी विश्व मैथिल संघके अध्यक्ष उपस्थित छथि और विश्व मैथिल संघके संस्थापक अध्यक्ष हेमंत झा सेहो उपस्थित छथि, दुनू गोटाके स्वागत अछि। संजू जी छथि, मदन जी, रोशन झा जी अयला है नव भारत टाइम्ससँ, टाइम्स ऑफ इंडियासँ, स्वागत अइ। राजीव झा जीके हम देख रहल छियनि और राहुल जे हमर अछि दृश्यम मीडियाके ओ लाइव कऽ रहल अछि एहि प्रोग्रामके और पूरा देश दुनियामे लोक मैथिल सब देख रहल छथि। राहुलोके प्रति बहुत हम आभार प्रकट करै छी। और दीपक बाबू जे एहि कार्यक्रमके जे कोलैबोरेशन छै जिनका दीपक फाउंडेशनके, ओकर चेयरमैन हमरा सबके बीचमे कनि विलम्बसँ उपस्थित भेला है। हम दीपक जीके कहबनि एक बेर मंचके तरफ आउ, मंचके दिस आउ। और श्रीचंद कामत हमरा सबके बीचमे उपस्थित छथि। गुरुजीके हम देख रहल छियनि, गुरुजी गौतम ऋषि बहुत प्रभावी व्यक्तित्व हमरा सबके बीचमे उपस्थित छथि, सर स्वागत करै छी अहाँके। मैथिल छथि ओ गुरुजी गौतम ऋषि, स्वागत करै छी। और उमेश चतुर्वेदी जी वरिष्ठ पत्रकार हमरा सबके बीचमे उपस्थित भेला, सर अहूँके बहुत बहुत स्वागत है, बहुत बहुत स्वागत। और बहुतो लोक हम एहिठाम एलहुँ हँ, अहाँ सब कतेको लोकके हम नाम नहि लऽ पाबि रहल छी, ताहि लेल हम क्षमा चाहै छी। हम कार्यक्रमके आगू बढ़ाबै छी। आब हम जे क्रममे हम आबि गेलहुँ हँ जे कार्यक्रमके बीच में, आब ओ सम्मानवला जे प्रक्रिया छै ओ हम चलायब। और सम्मानके लेल हम बजाबै छी 5टा बचिया हमरा सबके बीचमे उपस्थित अइ, जे सम्मानित करथिन, जे आइके जे सम्मानित होइवाली मैथिलानी छथिन विभिन्न क्षेत्रमे, हुनका ओ 5टा नामके लऽ कऽ विनयके कहबै हम, विनय एहिठाम आबि जाइत। ओ नाम अछि वाणी झा, आकांक्षा झा, उत्सव, अंशिका मिश्रा आ मनीषा झा, ई पाँचो बच्चा मंच पर आबथि और हिनका असिस्ट करथिन हरिशंकर तिवारी जी और सुमन मिश्र जी, राहुल झा जी, केशव झा जी, सुनीत ठाकुर जी। और ई बचिया सब आबिकऽ एहिठाम जे 5टा जे छथिन हुनका सम्मानित करथिन अहाँ सभक सान्निध्यमे। तऽ अहाँ सब मंचे पर रहियौ बेटा, एहिठाम ठाढ़ हो 5 गोटे, ओहि ओहि कात दऽ कऽ जाउ। दीपक बाबू हमरा सबके बीचमे उपस्थित छथि और एहि कार्यक्रमके जे छै से पूरा सहयोग हिनकर प्राप्त छै। तऽ दीपको जीके जे छै 2 शब्द हमसब सुनऽ चाहब, हुनकर स्वागत उद्बोधन हुनके रहै जकरा हमर केशव जी पूरा केला औपचारिकता। अखन दीपक जी कनि 2 शब्द अहाँ कहि कऽ हिनका सबके सम्मानमे। सबसँ पहिने हमर सबके जे आदरणीय पूजनीय रविन्द्र सर हमर सबके सौभाग्यसँ एहि कार्यक्रममे उपस्थित भेलथि और बहुत विशेष आग्रह पर ओ रुकि गेलथि, तऽ हुनका हम नमन करै छियनि। सङ्गे मंचस्थ जतेक आदरणीय सविता जी छथिन और आदरणीय अन्नपूर्णा झा जी और जतेक मंचस्थ अतिथि छी और दिल्ली NCR के विभिन्न विभिन्न मैथिल संस्था जे मिथिला मैथिलीके लिए काज सतत कार्यरत रहै छी और एहिमे बिल्कुल समर्पित रहै छी, और अहाँ सब जे एलहुँ हँ सब गोटेके जतेक छी सब गोटेके हमर नमस्कार और हम प्रणाम करै छी। ई बहुत 4 साल पहिलुका गप छै जखन एहिना होइ छलैए जे रामनवमी देश विदेश सौँसे मनायल जाइ छलैए, देश भरिमे छुट्टियो होइ छै रामनवमीके, काफी सारा स्टेट बंद होइ छै, एहन तक कि शेयर मार्केट बैंक सेहो बंद रहै छै। लेकिन जानकी महोत्सवके बारेमे नहि लोकके दिनांक बुझल छलैए, बहुत कम लोकके बुझल हेतै जे एहिमे बहुत समर्पित छथि, जे एहिमे जुड़ल छथि, लिमिटेड लोकके बुझल छलैए, बहुत सीमित रहै। तऽ भेलै जे एकरा हमसब एतेक चीज कऽ रहल छी, लेकिन जानकी महोत्सव जे हमर सबके मिथिलाके धरोहर छथि, आदर्श महिला छथि और सब तरहसँ ओ समर्पित रहथि आ एकटा आदर्श रहथि जिनका हम भगवती छथि, हुनका जन्मदिन किएक नहि मनायल जाय। जे लोक अखने जेना कहलखिन हँ सविता जी जे सीताराम हम कहै छियै तऽ पहिने हुनका प्रधानता देल गेलनि, महानता देल गेलनि हँ, आ हुनकर जन्मोत्सव आ हुनकर जन्मदिन हमसब केओ नहि मना रहल छलियै। तखन भेलै कोना हेतै, तऽ ई वैदेही फाउंडेशनके स्थापना जे भेल छलैए सिर्फ जानकी महोत्सवके लेल भेल छलैए और एहि लेल हम अमरनाथ जीके धन्यवाद देबनि। और धीरे धीरे और अपन हम वएह कहलियनि जे एकर उद्देश्य सिर्फ जानकी जीसँ सम्बन्धित और मिथिला सम्बन्धित और हिनकर महोत्सव सम्बन्धित जतेक कार्यक्रम हेतै ओकरा नीक ढङ्गसँ कयल जाय। पहिलुक बेर जे कार्यक्रम भेलै तऽ ओहिमे बहुत हमरा सबके प्रोत्साहन नहि भेटल, तैयो भेटल, लेकिन जाहि तरहसँ आइ सब गोटे तऽ उपस्थित भेलियै एहि मईके गर्मीमे और आइ वर्किंग डे सेहो छलैए, तऽ ओकर लेल अहाँ सब बहुत धन्यवादके पात्र छी जे एतऽ आबिकऽ अहाँ सब कार्यक्रमके शोभा बढ़ेलहुँ हँ और सब हमर सबके मनोबल जे एहिमे कार्यरत संस्थाके जे सदस्य सब छथि हुनकर सबके मनोबल सेहो बढ़लनि हँ। और एतऽ हमर सबके बहुत ही विद्वान जे हम कहै छियनि से सब एहिमे ऑलरेडी बहुत नीक गप कहि रहल छथिन। कतेक चीज हमरा सबके बुझलो नहि छलए जे टीवी सीरियल और किताबोसँ बढ़िकऽ छै जे सब रिसर्च कऽ कऽ छथि एतऽ बैसल, तऽ हुनका सामनेमे एहिपर विशेष हम नहि कहब और हमसब हुनके सुनऽ चाहै छी आ हुनके सुनैए लए हमसब एलहुँ हँ, ताहि दुआरे एकर सङ्गे हम अपन सब समाप्त करै छी। अहाँके सबके एक बेर फेरसँ नमस्कार, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद दीपक बाबू। और दीपक बाबू ओनाहियो जते मिथिला मैथिलीके कार्यक्रम होइ छै ओहिमे सदिखन बढ़ि चढ़िकऽ सहयोगो करै छथिन और ओहिमे हिस्सो लै छथिन और हर तरहसँ हुनकर मदद भेटैत रहै छै हरेक संस्थाके जते कार्यक्रम होइ छै ओहि सबमे। आब हम आगू बढ़ै छी सम्मानके दिस और पहिल जे सम्मानमे हम नाम लै छी ओ डॉक्टर ममता ठाकुर जीके हम हुनका मंच पर बजेबनि और ओहि सङ्गमे एकटा बचिया जे हमरा सबके बीचमे अछि ओ बचिया आर जे हमर गेस्ट जे अतिथि छथिन एक गोटा ओ दुनू गोटा मिलकऽ हुनका सम्मानित करथिन आ इएह प्रक्रिया हमरा सबके आगुओके लेल चलत। तऽ सबसँ पहिले हम डॉक्टर ममता ठाकुरके चिकित्साके क्षेत्रमे जे छै से अनुकरणीय कार्य उल्लेखनीय कार्यके लेल ई रिकॉग्नाइज कऽ रहल छनि वैदेही आ हुनका ई वैदेही ई सम्मान वैदेही स्त्री शक्ति सम्मान हुनका देल जा रहल छै। अध्यक्ष जी से करा दियौ, अध्यक्ष अन्नपूर्णा जी से। डॉक्टर ममता ठाकुर जी श्रीमती अन्नपूर्णा झा जी द्वारा और हुनका संगमे जे बालिका सीता स्वरूपा ओहो हुनका संगमे हुनकर सहयोग कऽ रहल छथिन। अहाँके बहुत बहुत अहाँके बधाई हो, बहुत अहाँके शुभकामना। आओर बस 30 सेकेंडमे मैडम, अगर अहाँ 30 सेकेंड खाली, 30 सेकेंड खाली अहाँ अपना किछु अगर वक्तव्य देबै दऽ दियौ सब, 30 सेकेंड। माँ जानकी के चरण कमल में नमन वंदन करै छियनि। सम्मानित मंच और सभागार में उपस्थित सब गोटे के नमन प्रणाम और वैदेही और दीपक फाउंडेशन के बहुत बहुत आभार प्रकट करै छियनि। चूँकि आइ तक बहुत सारा सम्मान हमरा कार्यके लऽ कऽ भेटल अछि, लेकिन पहिले बेर मिथिला मंच और एहि तरहके फाउंडेशन अपना फाउंडेशनसँ वैदेही फाउंडेशन सम्मान भेटल हेँ, ताहि दुआरे विशेष कऽ के आभार व्यक्त करै छियनि। चूँकि अपना घरसँ जे सम्मान भेटै छै तकर बहुत खुशी होइ छै, ताहि दुआरे बहुत बहुत धन्यवाद अहाँके अमरनाथ जी और दीपक जी के एहि सम्मानके लेल। सब गोटेके प्रणाम। धन्यवाद। और फिर पुनः पुनः अहाँके बहुत बहुत बधाई। चिकित्साके क्षेत्रमे बहुत काज कर रहल छथिन, झुग्गी झोपड़ीवला जे लोक सब छै जे अफोर्ड नहि कऽ सकै छै चिकित्सा, ओकरा इलाज करै छथिन। और आइ काल्हि महिलाके लेल चूँकि वैदेही फाउंडेशन महिलाके लेल काज कर रहल छै, तऽ महिला सबके 9 तारीखके जे सरकारके तरफसँ जे आयरन और अथी सबवला जे कार्यक्रम होइ छै ओकरा करै छथिन। और एकटा और सर्वाइकल कैंसर जे होइ छै ओहूके लेल बहुत बढ़िआँ बढ़िआँ काज कर रहल छथिन। जोरदार थोपड़ीसँ हिनका बता देल। अहिना हमरा सबके बीचमे जे आइ दोसर जे अवार्डी छथिन ओ छथिन डॉक्टर विभा कुमारी जी। डॉक्टर विभा कुमारी जी साहित्य एवं लेखन के क्षेत्रमे हुनकर सेवाके, हुनकर जे उल्लेखनीय योगदान छै ओकरा रिकॉग्नाइज करैत वैदेही ई सम्मान दऽ रहल अछि। ओहिमे सम्मानमे एकटा प्रशस्ति पत्र छै और एकटा हुनकर जे मोमेंटो छै से छै, ताहिसँ सम्मानित करथिन। अब एहि कार्यक्रमके जे आइ व्यास जी छथिन ओ व्यास जी हिनकर डॉक्टर विभा कुमारी जीके, बाबा अपने व्यास छियै कार्यक्रमके, अहाँ कहलियै हम मुख्य व्यास छी जी, स्वागत करैत बाबा हुनकर सम्मानित करैत हुनका सर्टिफिकेट और हुनका संगमे एकटा बालिका सीताके स्वरूप। बहुत बहुत बधाई डॉक्टर विभा कुमारी जी। बड़ा कम दिनमे बहुत बढ़िआँ जकाँ हिनकर 3-4 टा पुस्तक आबि गेलै और बहुत बहुत चर्चित किताब सब छै हिनकर। और अपने 2 शब्द कहती, हम हुनका आमंत्रित करै छियनि 30 सेकेंडमे। हम आभार प्रकट करै छी वैदेही फाउंडेशनके, बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत आभार। और मंचस्थ समस्त विद्वजनके हमर सादर प्रणाम। और बहुत हमरा खुशी भऽ रहल अछि जे जे बात ममता दीदी कहलखिन हमहूँ एहिसँ सहमत छी जे अपना घरसँ जे सम्मान भेटै छै ओकर बाते किछु अलग होइ छै। तऽ भाइजी कहलखिन कि बहुत कम समयमे बहुत रास पुस्तक आयल, हँ पुस्तक प्रकाशित भेला लेकिन एहि दिनमे, लेकिन ओहिपर काज हम पिछला लगभग 20 सालसँ कऽ रहल छी, जाहिके बारेमे लोकके नहि बुझल छलै। तऽ वएह छै कि अंग्रेजीमे एगो कहावत छै जकर मतलब छै कि अहाँ चुपचाप काज करू, सफलता अपने शोर मचा दै छै। तऽ हमर एकटा स्वभाव अछि लागल रहनाइ, लागल रहनाइ। और हम मैथिलानी छी और मैथिलानीके ई सबके स्वभाव होइ छै जे ओ बड़ परिश्रमी होइ छथि। और हमरा लगैए कि जे अपना घरमे जखन अपन परिश्रमके जे छै से चिन्हल जाइ छै, ओकर जे छै से सम्मानित कयल जाइ छै, ओकर मोजर देल जाइ छै, तब लगै छै कि हँ हमर जे छै से श्रम सार्थक भेल। बहुत बहुत धन्यवाद अपन समस्त समाजके, बहुत बहुत हृदयसँ आभार और हृदयसँ धन्यवाद। आब एहि सम्मानके क्रममे आगू बढ़ैत हम बजेबनि श्रीमती ज्योति मिश्र जीके। ज्योति मिश्र जी अहाँके बहुत बधाई। आ ज्योति मिश्र जीके कला और संगीत जे क्षेत्र छै ओहिमे हुनका सम्मान देल जा रहल छै। ज्योति मिश्र जी मैलोरंग टीमके सदस्य सेहो छथिन, प्रकाश झा जी एहिठाम बैसल छथिन। और ज्योति जी बहुत बढ़िआँ जे ड्रामाके क्षेत्रमे, जे कलाके क्षेत्रमे बहुत बढ़िआँ एखन काज सब कऽ रहल छथिन। और नाट्य निर्देशिका कहबै, निर्देशक कहबै, सेहो छथिन। अहाँके बहुत बहुत बधाई अछि। और आउ बेटा, आब हम हिनका कहबनि सविता जी, सविता जी हिनका सम्मानित करथिन ज्योति मिश्र जीके। और संगमे बचिया, बहुत सुन्दर, अहाँके थोपड़ीमे कमी नहि हेबाक चाही। काज जे लोक करै छै अगर ओकरा रिकग्निशन भेटै छै तऽ आरो उत्साह आगू बढ़ै छै और आरो आगू काज होइ छै। तऽ आरो हमसब इहो अहाँसँ अपेक्षा राखै छी जे आगू और बहुत रास काज अहाँ करिए। हँ, दू शब्द ज्योति मिश्र। पहिले बैसल मंच पर जते लोक बैसल छथिन तिनका ज्योति के तरफसँ प्रणाम, और सभामे जते लोक बैसल छी तिनको प्रणाम। हम नाटक करै छी, नाटक मतलब जते हमर बहिन सब छथि एहि बीचमे कनि बेसी एहिपर चर्चा भेलै तऽ किछु किछु गपशप होइत रहैए। नाटकके बड़ा हल्कासँ लोक लै छै, लेकिन नाटक एतेक हल्का छै नहि। नाटक एगो विधा एहन छै जे हमरा लगैए जे हमसब जखन घरसँ निकललहुँ तऽ नाटक केनाइ कतेक कठिन छलै से अहाँसब अगर अनुभव करी तऽ बेसी नीक। हम जे कहब ताहिमे 45 दिनके रिहर्सल, घरसँ निकलिके गेनाइ, 3 घंटा 4 घंटा ओतऽ टाइम देनाइ, तकर बाद एक दिन हमर सबके शो होइ छै, शोमे हमसब पूरा दिन अहाँ सबके लेल मेहनत करै छी, तकर बाद देखबै छी, तखन ओ नीक या बेजाय होइ छै। तऽ आइ 2010 सँ 2019 तक एहिमे लागल छलहुँ आओर पहिल बेर एगो मिथिला मंच पर हमरा बजायल गेल, से हम कहि नहि सकै छी जे कतेक खुश छी जे कमसँ कम हम अपन घरके लोक तऽ आइ बजेलथि आओर हमर काज सार्थक भेल आओर बड़ा खुशी होइए। विभा दी ठीके कहलखिन हन जे अपन लोक जखन बजबै छै तऽ बड्ड नीक लगै छै। ओना एहिसँ पहिले हमरा मैलोरङ्गसँ सेहो एगो अवार्ड भेटल छलए, परमीला झा, तऽ बड़ा नीक लगैए जे आइ हम आइ 3 दिन 4 दिन पहिले कॉल गेल छलए, सर कॉल केने छलथि जे अहाँके हमसब सम्मानित करऽ जा रहल छी, तऽ ओहि दिनसँ बड़ा खुश छलहुँ जे चलू कमसँ कम एहन मौका 10 साल बादो तऽ एलै। चलू एहि दुआरे हम सब गोटेके बहुत बहुत धन्यवाद आओर सरके, अमरनाथ सरके तऽ बहुत बहुत दिलसँ आभार जे आब जतेक कहबनि ततेक कम। अहाँके बहुत बहुत बधाई आओर अहिना अहाँ हम नीक नीक काज करी आओर अहाँके काज रिकॉग्नाइज हुए। हमर सबके इएह कर्तव्य अइ जे समाजमे जे नीक काज कऽ रहल छथिन हुनकर उत्साहवर्धन केना कयल जाय, तऽ ताहि दिशामे हमसब कार्य करी। आ समय रहितै तऽ ज्योति अहाँके बहुत बढ़िआँ नाटिका सेहो देखबितथि, बहुत बढ़िआँ एकल नाटक हो या आओर बहुत जतेक हुनकर क्वालिटी बहुत छै, लेकिन ओ एखन समय कम अछि तऽ हमसब आगू बढ़ी आओर एहि सम्मानके क्रममे हमसब आगू बढ़ै छी। आओर जे चारिम सम्मान अछि अजुका ओ पत्रकारिताके क्षेत्रमे छै, महिलाके जे स्त्री शक्तिके लेल ओ वैदेही स्त्री शक्ति सम्मान, ओ पत्रकार छथिन विनीता झा जी। विनीता जी अहाँ मंच पर आउ, एक बेर जोरदार थोपड़ी, जाबे तक ओ मंच तक नहि आबथिन, नहि पहुँच जाथिन ताबत तक थोपड़ी बजैत रहबाक चाही आओर थोपड़ीसँ बहुत सकारात्मक ऊर्जाके संचार होइ छै। आ हिनकर सम्मान करबाक लेल भावना नवीन मैडम के कहबनि प्रतिरूप। आओर एखन विनीता झा जीके सम्मान भऽ रहल छनि पत्रकारिताके क्षेत्रमे। आओर अहाँसब जतेक अखबार सब देखै छियै, बहुत अखबारमे लिखने छथिन, बहुत बेसी छनि हिनका। हमर तऽ जे हिनका सबके बारेमे 4 4 5 5 लाइन छल हमरा लगमे, हमर कागजे नहि भेट रहल अछि, हम काफी ताकि रहल छी, ताहि दुआरे हम अपना हिसाबसँ हम जतबा हमरा बुझल अछि हम हिनका बारेमे कहि रहल छी। एखन हिनकर सम्मान भेलनि, बहुत वरिष्ठ पत्रकार छथिन, ओतेक उम्र हिनकर नहि देखा रहल हँ अहाँ सबके, लेकिन हिनकर काज बहुत छै। आर लेल अहाँ अपनेसँ 2 शब्द कहि कऽ अपन सम्मानके बारेमे कहल जाउ। हम सचमे 2 शब्द कहबै, धन्यवाद, कियाकि हमरा बहुत साल बाद ई मौका मिललै कि हमर सम्मान भेलै ना, कि वैद्यकी हमरा एहन सम्मान देलकै ओहि लए हम धन्यवाद करऽ चाहै छी। बस हम सचमे 2 शब्द कहबै। पुनः पुनः बहुत बहुत बधाई अहाँके, और समाज अहाँसँ लाभान्वित हुए अबैवला दिनमे सेहो हमसब अहाँके उज्ज्वल भविष्यके कामना करै छी और अपेक्षा सेहो राखै छी जे अबैवला दिनमे समाजके अहाँसँ और बहुत किछु भेटै। और last but not the least, हमरा लगमे एकटा बहुत बड़का नाम अछि अर्चना प्रियदर्शी जीके, अर्चना प्रियदर्शिनी जी। और अर्चना प्रियदर्शिनी जी असगरे नहि हेती, हुनका सङ्गमे हुनकर पतिदेव सेहो हेथिन भगवान जी मिश्र जी। भगवान जी मिश्र अहाँ आउ, आ ई दुनू गोटा मिलकऽ एकटा अद्भुत काज केला है। ई सब सुन्दर काण्डके मैथिलीमे अनुवाद कऽ कऽ ओकरा CD मे सेहो केला है। ओकर बहुत सुन्दर ओकर रिलीज दीपक फाउंडेशन केने रहै, तऽ दिलीप दरभंगियाके आवाजमे ओ CD छै और बहुत सुन्दर बहुत यूजफुल छै। और हिनका सम्मानित करैत संस्था गौरवान्वित भऽ रहल अछि। और हिनकर सम्मानके लेल हम उमेश जी सरके कहबनि, उमेश जी सर और सङ्गमे जे हमर बचिया अइ ओ हिनकर सम्मान करथिन। आ सर अहूँ सङ्गमे सहयोग करियौ, दुनू गोटा मिल कऽ केलखिन हँ ई, तऽ हिनकर थोपड़ी बजैत रहबाक चाही। एहिसँ दीपक फाउंडेशन एकटा बहुत बड़का संस्कृति एवं संरक्षण कार्यक्रम केने रहै, जाहिमे हिनकर जे CD छै ओकर विमोचन भेल छलैए। दीपक फाउंडेशन लगातार एहन काज सब करैत रहै छथिन। आओर हम अर्चना प्रियदर्शिनी जीके एखन सम्मानित होइत देख रहल छी हमसब। हुनका संगमे हुनकर पतिदेव श्री भगवान जी मिश्र सेहो छथिन, हुनकर सम्मान कर रहल छथिन दिल्ली यूनिवर्सिटीके रामानुजन कॉलेजमे एसोसिएट प्रोफेसर श्री उमेश जी, उमेश झा जी। आ हम कहबनि दुनू गोटा मिलकऽ, जहिना अहाँ सब ओ सीढ़ी बनेलियै सुन्दरकाण्डके, एते सुन्दर काज के लिए दुनू गोटा मिलकऽ 30-30 सेकंडमे हमरा सबके बीचमे अपन बात रखियौ। धन्यवाद मंचस्थ सब विद्वानजन आ सम्मानित श्रोताजन। 30 सेकंड तऽ नहि, लेकिन 60 सेकंड जरूर हम लेब, कारण जे सीता चालीसाके बात भेलैए, सीताजी पर बहुत बात भेलैए, तऽ द्वादश नाम सेहो सीताजीके हेबाक चाहियनि। तऽ द्वादश नामसँ हम सबसँ पहिने शुरू करै छी। सीता च जानकी देवी मैथिली राघव प्रिया, वैदेही वेद माता च सावित्री भुवनेश्वरी, लोकमाता जगद्दात्री कुशस्य जननी शुभा, नमस्तस्य जगन्मात्रिये सीताय च नमो नमः। माता सीता के चरण में सबसे पहिने साष्टांग हम भगवान जी मिश्र प्रणाम करै छियनि। और एहि सम्मान जे सुंदरकांड के मैथिली रूपांतरण छलै, ओकर हमरा सबके ओतऽसँ परिकल्पना आयल जे साहित्य पर सबके अधिकार छै, साहित्य जन जन तक जयबाक चाही, साहित्य विद्वान भाषा नहि, साहित्य तऽ एहन भाषा हेबाक चाही जे चरवाहके सेहो पता चलि जाय। तो हमसब पहिलुक कार्यक्रम जे दीपक फाउंडेशनके भेल रहनि तखने ई घोषणा केलहुँ जे नहि, हमसब सुंदरकांडके मैथिलीमे रूपांतरण करब। आ रामचरित मानसके एकटा हमसब बेस मानलियनि जे लगभग 400 वर्ष पहिने जे तुलसीदास जी लिखलखिन ओकर सौ अर्थ हमरा सबके और आधुनिक जे परिवेश छै ताहिमे प्राप्त हेबाक चाही। सीताजी जगत माता छथिन, बहुत बेसी चर्चा भेलैए। और सीताजी तऽ अमरनाथ जी बिल्कुल सही कहलखिन, रावणके तऽ कहियो मुँह देखबे नहि केलखिन, किएक तऽ ओ हरदम तिनकाके आरे लऽ कऽ रखै छलखिन। ओ रावण यदि हुनका किछु कहै छलनि हेँ तऽ तुलसीदासो जी लिखने छथिन जे तिनका आरि लए कहथि वैदेही, सुमिर अवधिपति जन परम स्नेही, या ओ हाथ परत गर्दनिमे, तेजब प्राण या एहि जीवनमे। तऽ सीतारामके तऽ जतेक अपन धिया छथि, अपन धियाके जतेक गुणगान होइन मोक्ष प्रदायिनी होइ छै, किएक तऽ सिया राम गुण गाबथि देव, रचि रचि कहथि पुराण अवेद। तऽ सीतारामके जतेक चर्चा हेतनि। और सीताराम अलग कतऽ छथिन, यदि अहाँ एक दृष्टिसँ देखबै, यदि अहाँ गहरा नजरसँ देखबै तऽ सीताराम अहाँके एकेठाम देखेता, जतऽ सीता ओहिठाम राम छथिन। देखियौ बॉर्डर पर जखन फौज लड़ैत रहै छै, चूँकि हम डिफेंसके बैकग्राउंडसँ छी, तऽ बॉर्डर पर जखन फौज लड़ैत रहै छै तऽ ओकर दूटा जे छै कर्तव्य होइ छै, एकटा देशके प्रति होइ छै, एकटा अपन परिवारके प्रति होइ छै। जखन लड़ाइ छिड़ल छै या जखन अभिनंदन जी हवाई जहाज लऽ कऽ उड़लखिन तखन हुनका ई याद नहि छलनि जे हमर पत्नीके तकलीफ भऽ रहल है कि नहि भऽ रहल, ओ देशके रक्षाके लेल देशके कर्तव्य केलखिन। तहिना भगवान राम जखन ओ धोबीके बात सुनलखिन या जखन हुनका राजधर्म निभेबाक रहनि तखन ओ पत्नी धर्मके नहि देखलखिन, तखन ओ राजधर्म निभेलखिन। आ सीताजी तऽ जंगलोमे गेलखिन तखनो रामके आदेश, रामेके कहलखिन जे आब हमरा आदेश दिअ, भगवान श्री रामे मर्यादा पुरुषोत्तम हुनका आदेश देलखिन आ जंगलमे रहितो हुनका सङ्गे हरदम रहलखिन। तऽ बस हम सीता आ रामके एके रूपमे देखै छियनि, हम स्त्री पुरुषके अलग नहि बुझै छियै, जतऽ स्त्री छथिन ओहिठाम पुरुष छै, जाहिठाम पुरुष छथिन ओहिठाम स्त्री छै। जय मैथिली, जय मिथिला। सीता, जानकी, वैदेही, एतेक चर्चा परिचर्चा भेलैए जे आब किछु लगैए जेना किछु बाकिए नहि रहि गेल हन कहैके वास्ते। सबसँ पहिले वैदेही फाउंडेशन आ दीपक फाउंडेशनके बहुत बहुत धन्यवाद। और एकटा चीज कहऽ चाहै छी जे यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता, ताहि दुआरे आइ बहुत खुशी भऽ रहल अइ जे हमरा अपना पतिके साथ एहि मंच पर सम्मानित कयल गेल हन। लेकिन एकटा संदेश देबऽ चाहै छी जे सबके ई नसीब नहि होइ छै जे ओकरा एकटा प्लेटफॉर्म भेटै, एकटा मंच भेटै। ई हम सबके जिम्मेदारी बनैए जे अपन आस पड़ोससँ शुरू करी, अपना परिवारसँ शुरू करी, अपना घरमे जे बेटी छथि, बहिन छथि, माँ छथि, हुनका सम्मान दियनि आ आस पड़ोसमे जे महिला अइ, स्त्री अइ, ओकरो आगाँ बढ़बै लए काज करी, तखने वास्तवमे सीताके परिकल्पना पूर्ण हैत। जय मिथिला। और अंतमे दू शब्द हम और कहब जे जेना दीपक फाउंडेशन बढ़ि चढ़िके भाग लेलखिन। जखन हम सुंदरकांडके पूरा केलहुँ तऽ कहलखिन नहि एकरा बढ़िआँसँ रिकॉर्डिंग कयल जाय, आओर आइके डेटमे लाखोंसँ बेसी आदमी एकरा सुनि लेलखिन हेँ, अपन कमेंट देलखिन हेँ। अहूँ सब जँ नहि सुनने होइ तऽ दिलीप दरभंगिया एंटरटेनमेंट चैनलपर ई यूट्यूबपर अपलोड छै। प्लस यदि पुस्तकके जरूरत हुए तऽ दीपक फाउंडेशनके लिख सकै छियनि, ओहिठामसँ अपने सब पुस्तक पाबि सकै छी। जखन पढ़बै बुझबै जे जन जनके भाषा ई भेलै कि नहि भेलै, कमेंट एतै तऽ अगिला काण्डके हम आओर बढ़िआँसँ अहाँ सबके सामनेमे प्रस्तुत करब। तऽ धन्यवादके पात्र छथि दीपक फाउंडेशन आओर वैदेही फाउंडेशनके चेयरमैन अमरनाथ जीके हार्दिक धन्यवाद आ साधुवाद दै छियनि जे हमरा सबके जोगरक बुझलथि, जाहिठाम बजेलथि। धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली, जय हिन्द। बहुत बहुत धन्यवाद। लास्ट ईयर सभ्यता संस्कृति समारोहमे हिनकर पुस्तक विमोचन भेल रहै सुंदरकांड। हमर माँ छथिन 82 वर्षीय माँ, जहिया हुनका हम काल्हि भेने पुस्तक देलियनि तकर बादसँ आइ तक पहिने ओ सुंदरकांड पाठ करैत रहथिन लेकिन पूरा अर्थ नहि बुझाय, अवधि भाषामे छै तुलसीदास कृत। जहियासँ हिनकर रामायण एलनि यऽ हुनका पढ़बे टा नहि केलखिन, सब केओ करै छथिन। आ बिना ओ रामायणके हिनकर रामायणके सुंदरकांडके पाठ केलासँ बादे ओ अन्न जल ग्रहण करै छथिन। धन्यवाद। अहाँ अपन माँके हमरा दुनू व्यक्तिके चरण स्पर्श कहबनि, प्रणाम कहबनि, आ एहने आशीर्वाद हमरा सबके आगू काज करैके प्रेरणा दैत रहैए। धन्यवाद। बहुत सुन्दर हुनकर अनुभव, हिनकर जे सी डी छै ओहि परमे सुंदरकांडके परमे ओ अपन अनुभव व्यक्त केला। आब हमसब एकर बाद हमसब सांस्कृतिक कार्यक्रमके तरफ बढ़ब, लेकिन ओहिसँ पहिले एहिमे मंचके एक बेर रीसेट कयल जेतै। पहिल जे रोमे जे हमर अतिथि सब छी हिनका सबके लेल, गेस्ट सबके लेल 5टा सीट खाली अहाँ सबसँ अनुरोध है खाली कऽ दियौन। लेकिन ओहूसँ पहिले जखन कनि मंच पर ठाढ़ रहथिन एकटा ग्रुप फोटो जे 5टा अवार्डी छथिन आइ हुनका संगमे पाँचोके संगमे एकटा स्मृतिके लेल एकटा ओ फोटो भऽ जाय। सुनीत जी आओर केशव जी, राहुल जी, एहि मंचके टेबलके कनि पाछू घुसका दियौ। हाँ, सब गोटाके अतिथिके नीचाँमे हुनका स्थानपर अगिला पंक्तिमे हुनका बैसा देल जाउ। और एहि ऑडिटोरियममे ने पानि आननाइ मना छै, तऽ नीचाँ सीढ़ी लगमे पानिके इंतजाम छै, तैँ पानि अगर किनको प्यास लागल हुए तऽ नीचाँ एहिठाम सीढ़ी लगमे पानिके व्यवस्था छै, पानि पी सकै छी। आओर अब हमसब सांस्कृतिक कार्यक्रमके तरफ बढ़ै छी। अजुका जे सांस्कृतिक कार्यक्रम अछि ओहिमे किछु सीताके सम्बन्धित गीत अछि, सीताके ऊपर कविता अछि, और ओकर बाद धन्यवाद ज्ञापन, ओकर बाद मैथिल पारंपरिक भोजन, फिर पान सुपारी लऽ कऽ हमसब विदा हैब एहिठाम। आभा जी बहुत ओजस्वी रूपमे कविता सुनाबै छथिन, बहुत जोश आबि जाइ छै हिनकर कविता सुनबै तऽ। हमरा लागि रहल अइ जे अखन अहाँसब जे कनि मोनोटोनी भऽ गेलैए ओ तुरन्त अहाँसबके जोशमे आनि देत। आभा जी जोरदार थोपड़ी बजा कऽ स्वागत कयल जाउ। समस्त विद्वद्गण एवं श्रोतागणके नमन। आइ हम एकटा श्रृंगार रस लऽ कऽ आयल छी। बहुत रास गीत भेलनि, हुनकर जन्म पर भेलनि और समदाउन सेहो हेतै एहिठाम। बीचमे हम एकटा श्रृंगार रस जे सीता पर केंद्रित अछि। प्रसंग छै जखन विवाहसँ पूर्व सीता गिरजा पूजनके लेल पुष्प वाटिकामे जाइ छथिन, ओहि समयमे राम सेहो पहुँचै छथिन फूल तोड़बाके लेल। सीताके सखी सबके द्वारा पता लगै छनि जे दूटा राजकुमार आयल छथिन विशिष्ट प्रतिभा सम्पन्न, तऽ हुनको मोनमे उत्कंठा जगै छनि जे कनेक देखियनि हुनका। तऽ एम्हरसँ सीता आबि रहल छथिन, एम्हरसँ राम। रामके एकटा विचित्र आभास भऽ रहल छनि जे कोनो प्रकाश पुंज, कोनो प्रभा पुंज हमरा दिस बढ़ि रहल अछि। हुनकर मनोभाव की छनि, हुनकर मनस्थिति की छनि, ई ओ लक्ष्मणके कहै छथिन। की कहै छथिन एहि पंक्तिमे सुनियौ। तात सुनू एक बात हृदय सो, सहज सरस रस धार बहैया। तात सुनू एक बात हृदय सो, सहज सरस रस धार बहैया। सातो सुर लय ताले सजौने, मन बीणा झनकार करैया। आगम प्रभा पुंज के लगैछ, देखू चहु दिस भेले प्रकाशित। आगम प्रभा पुंज के लगैछ, देखू चहु दिस भेले प्रकाशित। कंगन कर धनी नोपुरे धुन सुनी, कंगन कर धनी नोपुरे धुन सुनी। सगरो उपवाना विटप अलंकृत, कंगन कर धनी नोपुरे धुन सुनी। सगरो उपवाना विटप अलंकृत। शुभ संकेतक रेणु उरबिते, शुभ संकेतक रेणु उरबिते। शीतल सुखद बयार बहैया। सातो सुर लय ताल सजौने, मन बीणा झनकार करैया। आब अचानक सीता प्रकट भऽ जाइ छथिन आ रामजी के की हालत होइ छनि से एहि पंक्तिमे सुनियौ। लता ओट सँ प्रकटली सीता, रघुनंदन सुधि बुधि बिसरायल। लता ओट सँ प्रकटली सीता, रघुनंदन सुधि बुधि बिसरायल। मृगनयनी संग नैने मिलैते, प्रथम प्रणय केर फूले फुलायल। मृगनयनी संग नैने मिलैते, प्रथम प्रणय केर फूले फुलायल। निर्निमेष दुहु हेरि रहल छथि, दुनू एक दोसर के बिना पौल खसेने निहारि रहल छथिन। निर्निमेष दुहु हेरि रहल छथि, अद्भुत एहन श्रृंगार लगैया। सातो सुर लय ताले सजौने, मन बीणा झनकार करैया। आब कनि एहि प्रथम प्रणय के मनोहर दृश्य में डूबबाक प्रयास करियौ। रघुवंशी उर बनल चकोरी, सिया मुख चंद्र निहारे रहल छथि। रघुवंशी उर बनल चकोरी, सिया मुख चंद्र निहारे रहल छथि। जनक सुताक अलौकिक आभा, अंतर घट में उतारे रहल छथि। जनक सुताक अलौकिक आभा, अंतर घट में उतारे रहल छथि। सिया राम में राम सिया में, सिया राम में राम सिया में। पौलने नव उपहार लगैया। सातो सुर लय ताले सजौने, मन बीणा झनकार करैया। सातो सुर लय ताले सजौने, मन बीणा झनकार करैया। आब सीताके सखी सब कहै छथिन जे अबेर भऽ रहल अछि, लौट चली अपने सब। तऽ सीता लौट कऽ अपन घर आबि जाइ छथि। मोन मारि कऽ राम सेहो अपन विश्राम स्थल पर पहुँच जाइ छथि। कने कालके बाद बाहर बैसै छथिन तऽ चन्द्रमा नजरि अबै छथिन। चन्द्रमा देखलाके बाद हुनका ओहिमे सीता सेहो देखाए लगै छथिन, मोन पड़ि जाइ छथिन सीता। आओर सोचै छथिन जे सीताके तुलना चन्द्रमासँ कोना करी, कतऽ सीता आ कतऽ ई चन्द्र, ई तऽ हुनका समक्ष रङ्ग सन छथि। तऽ एहि पंक्तिमे सुनियौ जे राम की सोचै छथिन सीताके लेल। अनुपम कृति ब्रह्माके थिकियो, अनुपम कृति ब्रह्माके थिकियो, विधु संग करब कोना कऽ समता, हुनक सम्मुख शशि रंग लगै छथि, हुनक सम्मुख शशि रंग लगै छथि, सुन्दर सँ सुन्दर सुन्दरता, हुनक सम्मुख शशि रंग लगै छथि, सुन्दर सँ सुन्दर सुन्दरता, शाश्वत प्रेम धरा पर पनप, शाश्वत प्रेम धरा पर पनप, लीला परम्पार लगैया, सातो सुर लय ताल सजौने, मन वीणा झनकार करैया। बहुत बहुत धन्यवाद। आभा जी के एखन हमसब सुनै छलहुँ हेँ। आभा जी अहाँके बहुत बहुत धन्यवाद, बहुत सुन्दर कविता। एक बेर जोरदार ताली थोपड़ी बजा कऽ हिनकर सम्मानमे। और हमरा सबके दूटा गीत कविता और अछि, लेकिन हमसब बीच बीचमे एना करब जे किछु झमकौआ गीत सेहो आ तकर बाद बीचमे फेर एकटा कऽ सीता कविता गीत सेहो हमसब लेब। तऽ हमरा सबके बीचमे सुनील मधुबनिया जी छथि, हुनका हम एकटा बजेबनि, कहबनि सीता सोहरके प्रस्तुति दैके लेल। आ फेर हम एकर बाद एक दूटा और हमरा सबके बीचमे कवियत्री और गीत गाबै वाली छथिन हमरा सबके बीचमे गायिका, हुनका बजाय हमरा सबके बीचमे सुषमा जी सेहो छथिन, ओहो गीत प्रस्तुत करती। अहाँ सब बस कनी काल धैर्य राखि कऽ बैसल रहियौ। और दिलीप मधुबनिया जी छथिन, ओ अहाँके एखन सोहर सुनेता। आउ दिलीप जी। एक बेर जोरदार जयकारा लगे हुए मिथिला धाम की। एहिठाम उपस्थित समस्त श्रोता बंधु के हम दिलीप मधुबनिया नमस्कार करै छी। आउ आइ बहुत खुशी के बात, माँ जानकी के जन्म महोत्सव मनायल जा रहल अछि। ताहि क्रम में भैया आजू बैसाखी के नाम में प्रगट धिया सिया भेली रे, आजू बैसाखी के नाम में प्रगट धिया सिया भेली रे, ललदर छल दे हत पुण्य की हर जगदम्बा एली रे, ललदर छल दे हत पुण्य की हर जगदम्बा एली रे। धन राजा जनक जी, धन धन राजा आंगन माँ भवन माँ के भाग जागल रे, धन धन राजा आंगन माँ भवन माँ के भाग जागल रे, ललनर जननी जगत जगतारिणी मिथिला पधारली रे, ललना रे जननी जगत जगतारिणी मिथिला पधारलु हे। ताली के सहयोग दियो वहां सब। मिथिला के मैथिली मैया मर्यादा चरम छथि रे, मिथिला के मैथिली मैया मर्यादा चरम छथि रे, ललना रे इह वैदेही सुहावन के लक्ष्मी स्वरूपा रे, ललना रे यह वैदेही सुहावन लक्ष्मी स्वरूपा रे। जिनका से पावन श्री राम भेला पिया से मिथिला एलिए, जिनका से पावन श्री राम भेला पिया से मिथिला एली रे, ललना रे सीता राम जे गावोल तकरा शरण देली रे, ललना रे सीता राम जे गावोल तकरा शरण देली रे। आजू बैसाखी के नमामि प्रगट दिया सिया भेली रे, आजू बैसाखी के नमामि प्रगट दिया सिया भेली रे, ललना रे छल दीदे हत पुण्य की घर जगदम्बा एली हे, ललना रे छल दीदे हत पुण्य की घर जगदम्बा एली हे। अब कोड के आओ, हम अहाँ बहुत भाग्यवान छी जे हमर अहाँ के जन्म ओहि धरती पर भेल जतऽ माँ जानकी विराजै छथि, उगना महादेव विराजै छथि। आओ एहन सुंदर मिथिला धाम कहाँ पायब दोसर ठाम, कहाँ पायब दोसर ठाम, जो दुल्हा दुल्हिन सीताराम जनकपुर में, जो दुल्हा दुल्हिन सीताराम जनकपुर में। एहन सुंदर मिथिला धाम दोसर पायब कौन ठाम, दोसर पायब कौन ठाम, दुल्हा दुल्हिन सीताराम जनकपुर में, जो दुल्हा दुल्हिन सीताराम अवधपुर में। जनक दुलारी नाम सिया सुकुमार, धिया जनक दुलारी नाम सिया सुकुमार, यदिया जनक दुलारी राम सिया सुकुमार, यदिया जनक दुलारी राम सिया सुकुमारी। अगर अहाँ सबके हाथ नहीं उठाए मिथिला के नाम पर में तहन तऽ भाई बेकार छै मिथिला के मैथिल भेनाइ। यथिया जनक दुलारी नाम सिया सुकुमारी, राम जी कैलन ससुरारी जनकपुर में, राम जी कैलन ससुरारी जनकपुर में। जो एहन सुंदर मिथिला धाम दोसर पायब कोने ठाम, एहन सुंदर मिथिला धाम दोसर पायब कोने ठाम, एहन सुंदर मिथिला धाम दोसर पायब कोने ठाम। जो दुल्हा दुल्हन सीताराम जनकपुर में, जो दुल्हा दुल्हन सीताराम जनकपुर में। मिथिला धाम की। यो हमरा ककरो नहीं आस जखन मिथिला हमर वास, हमरा ककरो नहीं आस जखन मिथिला हमर वास। यो हमरा ककरो नहीं आस जखन मिथिला हमर वास, यो हमरा ककरो नहीं आस जखन मिथिला हमर वास। कियो ई बात मानै छी अहाँ सब जे हमरा ककरो नहीं आस जखन मिथिला हमर बास। यो जखन यो जखन यो जखन बहिन हमर खास जनकपुर में, यो जखन बहिन हमर खास जनकपुर में। ताली का संग में। हे गंगा सागर स्नान दर्शन करब यो भगवान, यो गंगा सागर स्नान दर्शन करब यो भगवान, गंगा सागर स्नान दर्शन करब यो भगवान, गंगा सागर स्नान दर्शन करब यो भगवान। और की अहाँ सब तो एक मिनट में ताली बंद कऽ दै छी तहन तो पूरा काजे खत्म हो जाइ छै। सोचियो जे अहाँ मिथिला के छियै, अहाँ के हाथ उठल रहबाक चाही और ताली बजो चाही केना। यो गंगा सागर स्नान आ दर्शन करब यो भगवान, आ सुनबै कीर्तन पुराण जनकपुर में, सुनबै कीर्तन पुराण जनकपुर में। एहन सुंदर मिथिला धाम दोसर पायब कोने ठाम, एहन सुंदर मिथिला धाम दोसर पायब कोने ठाम। दुल्हा दुल्हन सीताराम जनकपुर में, दुल्हा दुल्हन सीताराम जनकपुर में। हो हमरा जुगल रूपक ध्यान जिनकर सेवक हनुमान। यो हमरा जुगल रूपक ध्यान जिनकर सेवक हनुमान। यो हमरा जुगल रूपक ध्यान जिनकर सेवक हनुमान। आई देखियो आखिरी लाइन छे, कनी हाथ उठबाक चाही पाछुओ सँ आगुओ सँ भाई केना। यो हमरा जुगल रूपक ध्यान जिनकर सेवक हनुमान। दुल्हा यो दुल्हा यो दुल्हा दुल्हन सीताराम जनकपुर में। यो दुल्हा दुल्हन सीताराम जनकपुर में। एहन सुंदर मिथिला धाम दोसर पायब कोने ठाम। एहन सुंदर मिथिला धाम दोसर पायब कोने ठाम। दुल्हा दुल्हन सीताराम जनकपुर में। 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 बहुत सुंदर। आब सुषमा जी जे आयल छथिन दरभंगासँ, हुनका कहबनि अबै लए, ओ चलि जेथिन, हुनका केओ बीमार छथिन तकरा देखै लए आयल छलखिन हँ, 4 बजेसँ आबि कऽ बैसल छथिन सुषमा जी दरभंगासँ। सोनी जी अहाँ कनी काल रुकियौ, आउ सुषमा जी जल्दीसँ कनी काल और हमसब 15-20 मिनट और हमसब सांस्कृतिक कार्यक्रम देखब, तकर बाद हमसब निकल। सभागार में उपस्थित सभी विद्वत जन के हम बड़ा हर्षक साथ सूचित करल जा रहल छी जे मिशन मिथिलाक्षरक एकटा प्रोग्राम 1 जून के तिरुपति तिरुमला देवस्थानम जे ब्लॉक उद्यान मार्ग कालीबाड़ी नई दिल्ली में हुआ जा रहा है। अपने सब गोटा ओतऽ आमंत्रित छी, सब गोटे अहिना आयब और ये मिथिलाक्षर जे सब सिखले ने तिनका सबके सम्मान के लेल ई प्रोग्राम आयोजित कयल जा रहा है। धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली। बहुत बढ़िया अरुण जी। सुषमा जी, सुषमा जी की प्रस्तुति सुषमा दरभंगा से ली है, थोपड़ी बजा के। आजुक एहि पावन अवसर पर हम सबसे पहिने समस्त मिथिलानी के प्रणाम करै छियनि आ ताहिके अलावे वैदेही फाउंडेशन एवं दीपक फाउंडेशन के प्रति आभार व्यक्त करै छी जो हमरा एहिठाम बजेला अति सुंदर कार्यक्रम में। मंच पर एखन ओ एहि सभागार में नहीं छथि, मुदा मंचक मर्यादा के अनुरूप हम एहिठाम मंचक अध्यक्षा आ समस्त विद्वजन जे पर उपस्थित छलथि आ एहि सभागार में सब गोटा के प्रति प्रणाम अर्पित करै छियनि, श्रद्धा निवेदित करै छियनि और सबके लेल एतबे कहब कि हे साहित्य कला प्रेमी, हे साहित्य कला प्रेमी मिथिला के बरद संतान, हे साहित्य कला प्रेमी मिथिला के बरद संतान, आजुक मंगलमय बेला में एहि माटी के गमगम गान, भाई बहन आगत अभ्यागत सबके लेल शुभकाम, हम मिथिला के बेटी सुषमा सादर कोटि प्रणाम। जानकी महोत्सव और सबसे पहले हम एक सोहर सुनबै छी। बाजन जनकपुर रे बाजन चहुदिस फूल बरसै कलश बाजन बाजा जनकपुर सिया धिया प्रगटल। जगत जननी भेली धरनी बनल सुरे धाम है। मिथिला के धिया सिया जगत जननी भेली मिथिला बनल सुरे धाम है। धन्य मिथिक भूमि घर घर ऋषि मुनि धन्य मिथिक भूमि घर घर ऋषि मुनि दुल्हा जगत पति राम है। मिथिला के धिया सिया जगत जननी भेली धरनी बनल सुरे धाम है। कमला बहत जाता जीवछ रहती जाता कमला बहत जाता जीवछ रहती जाता गंग गंगा गंडक के बहान है। मिथिला के धिया सिया जगत जननी भेली धरनी बनल सुरे धाम है। धन्य मिथिल भूमि घर घर ऋषि मुनि दुल्हा जगत पति राम है। मिथिला के धिया सिया जगत जननी भेली धरनी बनल सुरे धाम है। धरनी बनल सुरे धाम है। धरनी बनल सुरे धाम है। क्षमा चाहै छी, बहुत कम समय छै, ओ लाइट बंद कऽ देतै हॉलवला। 8 बजे तकके हॉल छलैए, 8:30 तक ओ बहुत मुश्किलसँ अलाउ केलखिन हँ। हमरा सबके बीचमे हिनका सम्मानित करबनि सुषमा जी, काफी कैसेट सब आयल छै आर हिनका दरभंगासँ आयल छलथिन। हिनका सम्मानित हरिशंकर तिवारी जी हिनका सम्मानित कऽ रहल छथिन। हमरा सबके कार्यक्रममे काफी विलम्ब भऽ गेल रहै, ताहि लऽ कऽ हमरा सबके व्यवस्था अछि एकटा छोट छिन गीत गाबि। एक पुलिस इंस्पेक्टर अहाँके सामने गाबि लिया, ई तऽ किशोरी जी के कृपा छै। सुनाबै छी। सरिसों के कलीसिया ज्योति महान है, ज्योति महान रंगती सी फूल। सरिसों के कलीसिया ज्योति महान है, ज्योति महान रंगती सी फूल। हियरा दियटिया में नहिया चुआन है, नहिया चुआन है, रसे रसे प्राण बतिया जरान है, रसे रसे। सरिसों के कलीसिया ज्योति महान है, ज्योति महान रंगती सी। छवि माधुरी जहरी झहरान है, जहरी झहरान है। छवि माधुरी झहरी झहरान है, झहरी झहरान है। तीसी फूल सब सखिया नहान है भीजी भीजी, सब सखिया नहान है भीजी भीजी। सरिसों के कलीसिया ज्योति महान है, ज्योति महान रंग तीसी फूल। सरिसों के कलीसिया ज्योति महान है, ज्योति महान रंग तीसी फूल। जेकरा लागी जोगी मुनि बन में धरे ध्यान है, जेकरा लागी जोगी मुनि बन में धरे ध्यान है, से है प्रभु उठे मोरे अंगना धान है, से प्रभु। सरिसों के कलीसिया ज्योति महान है, ज्योति महान रंग तीसी फूल। रंग दुल्हा सोहान है तीसी। पाउल करील ऐसन मेहमान है, ऐसन मेहमान है, अब कछु या नहीं अरमान है, अब कछु। सरिसों के कलीसिया ज्योति महान है, ज्योति महान रंग तीसी फूल। सरिसों के कलीसिया ज्योति महान है, ज्योति महान रंग तीसी फूल। नीक बेजा जे गेलहुँ किशोरी जी के समर्पित। दिल्ली पुलिस में कार्यरत छथि प्रभात झा जी, गाना हिनकर अलग से शौक छनि, तो अपने सब एक बेर जोरदार थपड़ी से स्वागत करियौ। कनी बहुत अहाँके धन्यवाद, आभार। आब हम सब सोनी चौधरी जी के आमंत्रित करै छियनि। सोनी चौधरी जी आउ आउ। सब गोटे के प्रणाम। हम सोनी चौधरी प्रणाम करै छी। आउ अपने सबके समक्ष माँ जानकी के एकटा बहुत सुंदर गीत प्रस्तुत कर रहल छी, जिनकर रचनाकार छथि, जिनका सब आदमी पहचानै छी और बहुत नीक गीत लिखै छथि, श्रीमती सविता झा सोनी, हुनकर रचना छी। तो आओ सुनल जाओ पूर्वी धुन पर बहुत सुंदर गीत। मिथिला कुमारी सखी, भैया जी थोड़ा कृपा कीजिए, आप थोड़ा ढंग से दीजिए सॉन्ग। Hello hello hello. Mithila कुमारी सखी जनक दुलारी, सुकुमारी छलखिन ना, मिथिला कुमारी सखी जनक दुलारी, सुकुमारी छलखिन ना। विधिना विधिना रच लै सगुन माँ, विधिना रच लै रे सगुन माँ, राम पहुन माँ भेलखिन ना, विधिना रच लै रे सगुन माँ, राम पहुन माँ भेलखिन ना, विधिना रच लै रे सगुन माँ। मिथिला कुमारी सखी हे जनक दुलारी, सखी हे जनक दुलारी, आहो राम जनक दुलारी। भेलखिन ना, विधि न रचले रे सगुन माँ, राम पहुन माँ भेलखिन ना, विधि न रचले रे सगुन माँ, राम पहुन माँ भेलखिन ना, विधि न रचले रे सगुन माँ। एक ही हाथी सिया गहबरनी पल, एक ही हाथी सिया धनुषा उठाउल, अहो राम धनुषा उठाउल, सखी हे धनुषा उठाउल। गौरी गहबर निपलना, गौरी गहबर निपलना, आहे कोने कुल के सिनुरवा, आहे कौने सिर के सिनुरबा, सिया के सिथबा शोभितना, आहे कौने कुल के सिनुरबा, सिया के सिथबा शोभितना, विधि न रचले रे सगुन माँ, राम पहुन माँ भेलखिन ना, विधि न रचले रे सगुन माँ, राम पहुन माँ भेलखिन ना, विधि न रचले रे सगुन माँ। धन्य धन्य भाग्य सिया अयोध्या मनावल, धन्य धन्य भाग्य सिया अयोध्या मनावल, सखी हे अयोध्या मनावल, अहो राम अयोध्या मनावल। से बधैया बाजैना, से बधैया बाजैना, रामा रामा दशरथ के ललन माँ, सिया के सजन माँ भेलखिन ना, रामा दशरथ के ललन माँ, सिया के सजन माँ भेलखिन ना, विधि न रचले रे सगुन माँ, राम पहुन माँ भेलखिन ना, विधि न रचले रे सगुन माँ, राम पहुन माँ भेलखिन ना, विधि न रचले रे सगुन माँ। बिनु अपराधे कतेक परीक्षा देबै ना, धरती धरती खोलू ने करजवा, धरती खोलू ने करजवा, वेदना भारी भेलै ना, धरती खोलू ने करजवा, वेदना भारी भेलै ना, धरती खोलू ने करजवा, वेदना भारी भेलै ना। मिथिला कुमारी सखी हे जनक दुलारी, सखी हे जनक दुलारी, सुकुमारी छलखिन ना, सुकुमारी छलखिन ना, विधना रचलै रे सगुनमा, राम पहुनमा भेलखिन ना, विधना रचलै रे सगुनमा, राम पहुनमा भेलखिन ना, विधना रचलै रे सगुनमा, राम पहुनमा भेलखिन ना, विधना रचलै रे सगुनमा। आजू मिथिला नगरिया निहाल सखिया, चारू दुल्हा में बड़का कमाल सखिया, चारू दुल्हा में बड़का कमाल सखिया, आजू मिथिला नगरिया निहाल सखिया, आजू मिथिला नगरिया निहाल सखिया, चारू दुल्हा में बड़का कमाल सखिया, चारू दुल्हा में बड़का कमाल सखिया, चारू दुल्हा में बड़का कमाल सखिया। शिवमणि मोर कुंडल शोभे कनमा, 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 कारे कारे कजरा रे जुलमी नयन मा, कारे कारे कजरा रे जुलमी नयन मा, लाले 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 चंदन शोभे भाल सखिया, लाले लाले चंदन शोभे हिनकर भाल सखिया, चारू दुल्हे हमें बड़का कमाल सखिया, चारू दुल्हे हमें बड़का कमाल सखिया, आजू मिथिला नगरिया निहाल सखिया, आजू मिथिला नगरिया निहाल सखिया, चारू दुल्हे हमें बड़का कमाल सखिया, चारू दुल्हे हमें बड़का कमाल सखिया। जिन काल जोगी मुनि ध्यान धरत है, जिन काल जोगी मुनि ध्यान धरत है, जिन काल जोगी मुनि ध्यान लगौलनि, जिन काल जोगी मुनि ध्यान लगौलनि, से आज मिथिला के पाहुन बन आलनि, से आजू मिथिला में पाहुन बन आलनि, आजू पान से, आजू पान से दब दुनु काल सखिया, आजू पान से दब दुनु काल सखिया। बहुत बहुत धन्यवाद सोनी जी, समयके कनि अभाव छलैए। आ ई तऽ बड़का ई जे चारू दुल्हामे बड़का कमाल जे गीत गेलखिन हेँ, ई 4 गोटा पाछूमे झगड़ा कऽ रहल छै, बड़का हम छी, बड़का हम छी। एहिमे सँ बजा लै छी हिनका। ब्रह्मेन्द्र जी, अहाँ सम्मानित कऽ दियौ सोनी चौधरी जीके। की आउ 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 आउ। ब्रह्मेन्द्र जी वरिष्ठ पत्रकार छथिन दैनिक जागरणके, आइ काल्हि दिल्ली शिफ्ट भऽ गेल छथिन आओर दिल्लीमे एहिठाम छथिन जॉबमे। एखन ब्रह्मेन्द्र जी स्वागत सम्मानित करै सोनी चौधरी जीके। जी हाँ, भाव छै। आ एकटा गीतके लेल हम कल्याणी जीके सेहो बजा रहल छियनि। कल्याण जी एकटा गीत आ तकर बाद हरिशंकर तिवारी जी धन्यवाद ज्ञापन करता। श्रोता तऽ निकलि गेलहुँ एतऽसँ, आब जाय बैसल छी हुनका हमरा तरफसँ प्रणाम। एकटा समयके बहुत अभाव छै, ओहि लए कऽ एकटा हम छोट सिन मिथिला वर्णन सुना रहल छी। सोहर पर हिनकर म्यूजिक बढ़िआँसँ जमि नहि रहल छनि। एकटा सोहर छलै हमरा 4 दिन पहिले हमर रिलीज भेलै गायल सोहर, लेकिन एतऽ बढ़िआँसँ म्यूजिक नहि जमि रहल छनि, ओहि चक्करमे हम मिथिला वर्णन सुना रहल छी अपने सबके। अपना किशोरी जी के अपना किशोरी जी के टहल बजेबै हे मिथिले में रहबै, कि हम मिथिले में रहबै। हमरा न चाही चारू धाम हे मिथिले में रहबै, हमरा न चाही चारू धाम हे मिथिले में रहबै। अपना किशोरी जी के अपना किशोरी जी के टहल बजेबै हे मिथिले में रहबै, चलू आब एहि संगमे हमसब समापनके तरफ आबि गेलहुँ हेँ आओर हिनकर स्वागत करैके लेल हम संयुक्त रूपमे के एन झा जीके आओर बलराम जीके बजाबै छी। के सी झा अहूँ आबिकऽ हिनकर तीन सब गोटा मिलकऽ हिनकर कल्याणी जीके सम्मान कऽ दियौन। आ दिलीप मधुबनियोके सम्मान करबाक छै, ओहो बचल छथिन। आउ हमसब मिलकऽ हिनकर सम्मानित करै छियै। तऽ बहुत खुशी भऽ रहल अइ कि पूरा दिल्लीमे जते बड़का बड़का लोक अपना मिथिलाञ्चलके छी ओ आबिकऽ हमरा सम्मान कऽ रहल छी। और गीत तऽ हमरा लग बहुत छलै, लेकिन एतऽ म्यूजिक किछु गड़बड़ छै, ओहि लए कऽ हम नहि गाबि रहल छी और टाइमो नहि छै। चलो आब दुनू गोटा सब गोटा मिलकऽ दिलीप मधुबनिया जी के सेहो कऽ दियौन सम्मान। देखियौ बहुत पैघ संगीतकार गायक छथि, सब गोटे एक बेर थोपड़ी बजा दियौ। और धन्यवाद ज्ञापन करै लए हमरा कहल गेल अछि तऽ हम रामचरितमानस जतऽसँ शुरू होइ छै ओकर एकटा लाइन संस्कृतमे कहै छी, उद्भव स्थिति संहार कारणीम आ क्लेश हारणीम सर्वत्र यस्करिंग सीतांग नतोहंग राम बल्लभान, सीतांग नतोहंग राम बल्लभान। एक बेर बोलियो जगत जननी माँ जानकी की, वैदेही फाउंडेशन की, दीपक फाउंडेशन की। अहाँके दीपक फाउंडेशन, वैदेही फाउंडेशन आ संगे संग मलंगिया आर्ट्स के तरफसँ बहुत बहुत धन्यवाद। अहाँ सब एलहुँ, एतेक धैर्य राखिके कार्यक्रमके सुनलहुँ, जतेक अहाँ सबके प्रशंसा कयल जाय कम अछि। हमरो एहि मंच पर एतबा समय भेटल, एहि लेल हम खास तौरसँ अमरनाथ भैयाके बहुत बहुत धन्यवाद दै छियनि आ अहाँ सबके, आ सुमित भैयाके सेहो, केशव जीके सेहो, हाँ हेमंत भैयाके सेहो, सुमन जीके सेहो, सब गोटेके जे छै जे बहुत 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 धन्यवाद। और हिनका आरके दिससँ अहाँ सबके बहुत बहुत धन्यवाद। अहाँ सबके एलहुँ, भाग लेलहुँ। एक लाइन और कहै छी, चलैत चलैत एक बेर फेर ओहि अन्हरिया राति के संहार हेतै, एक बेर फेर ओहि अन्हरिया राति के संहार हेतै, एक बेर फेर आसमान पर भोर के अवतार हेतै, आ तखन दुनिया के पता चलतै कि मिथिला की थिकै, आ वैदेही संग हेतै, आ भारत माता के जय जयकार हेतै, भारत माता के जय जयकार हेतै। धन्यवाद, नमस्कार।